देवाः। ॐ श्रीवन्तिकावकुलचम्पकपाचलाब्जे नागजातिकरवीररसालपुष्पैः बिल्वप्रवालतुलसीदलमञ्जरीभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद। नानासुगन्धपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं विहान परमेश्वर विहानात् परमेश्वरी। पुष्पाञ्जलि समर्पयामि। ॐ श्री साङ्गसायुध समाहन सपरिवार भगवती श्री राधा कृष्ण नमः। ॐ भगवन्नाम स्वरूपिण पुराण सम्राट श्रीमद्भागवत महापुराणाय नमः। जय श्री राधेश्याम, राधे, जय श्री राधेश्याम। राधे, जय श्री राधेश्याम, राधे, जय श्री राधेश्याम, राधे, जय श्री राधेश्याम। ओम हंस भगवान समारंभां श्री निम्बार्क भगवान मध्यमां अस्मदाचार्य पर्यन्तां वंदे श्री गुरु परंपरां। वक्रतुंड महाकाय कोटि सूर्य समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। या देवी सर्वभूतेषु श्रद्धारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो। आनन्दमानन्दकरं प्रसन्नं ज्ञानस्वरूपं निजभावयुक्तं योगीन्द्रमीड्यं भवरोगवैद्यं श्रीमद्गुरुं नित्यमहं स्मरामि। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपासिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्रीराधां कृष्णस्वरूपां वै कृष्णं राधा स्वरूपिणम् आत्मानं निकुञ्जस्थं गुरुरूपं सदा। नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविन्दाय। यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरहकातर आजुहाव। सर्वभूतहृदयं मुनिमानतोऽस्मि। जय जय श्री राधारमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चंद चोर प्रभु मधुर नाम बपु एक, तिनके पद बंदन किए, नासहि दीन अनेक। श्री राधे मेरी स्वामिनी, मैं राधे जी दास, जन्म जन्म कीजियो श्री युगल चरण को वास। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं, देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। धर्मः प्रोजितकेतवोऽत्र परमो निर्मत्सराणां सतां, वेद्यं वास्तवमत्र वस्तु शिवदं तापत्रयोन्मूलनम्। श्रीमद्भागवते महामुनिकृते किं वा परेश्वरः, सत्यो हृद्यवरुध्यते यत्कृतभेषुश्रोष्विस्तच्छिवात्। वरापीडं नटवरवपुः कर्णयोः कर्णिकारं, बिभ्रद्वासः कपिशं वैजयन्तीं च माला। पुरन्ध्राणवेणोरधरसुधया पूरयण गोपवृन्दैः, वृन्दारण्यं स्वपदरमणं प्राविशद्वीपगिरिः। तं त्वागताहं शरणं शरण्यं, स्वभृत्य संसारतरो कुठारम्। जिज्ञासयाहं प्रकृतेः पुरुषस्य, नमामि सद्धर्मविदां वरिष्ठम्। उल्लङ्घ सिन्धो सलिलं सलीलं, यः शोकवहणी जनया। आदाय तेनैव ददाह लङ्कां, नमामि प्राञ्जलिराञ्जनेयम्। कर्पूरगौरं करुणावतारं, संसारसारं भुजगेन्द्रहारं, सदा वसन्तं हृदयारविन्दे, भवं भवानी सहितं नमामि। सिय राम मैं सब जग जानी, करहु प्रणाम जोरि जुग पानी। राधे कृष्ण राधे कृष्ण, कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम, श्याम श्याम राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण, कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम, श्याम श्याम राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण, कृष्ण कृष्ण राधे राधे, श्याम राधे श्याम, श्याम श्याम राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण, कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम, श्याम श्याम राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण, कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम, श्याम श्याम राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण, राधे कृष्ण कृष्ण राधे राधे, श्याम श्याम राधे। राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम श्याम श्याम। राधे कृष्ण राधे कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम श्याम राधे। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। हरि बोल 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 हरि बोल। हरि बोल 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 हरि बोल। राधे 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 राधे। राधे राधे भोले ब्रह्म से राधा रानी सरकार की, श्री सदगुरुदेव भगवान की, सकल संत समाज की, श्रीनाम संकीर्तन की, अनंत कोटि वैष्णव की, श्रीमद् भागवत महापुराण की, श्री व्यास भगवान की, श्री सुखदेव जी महाराज की, श्री परीक्षित जी महाराज की, श्री हनुमान जी महाराज की, श्री गौरी शंकर भगवान की, श्री कमला महारानी की, अखंड भारत वर्ष की, सत्य सनातन धर्म की, जगेश्वरी गौ माता की जय। जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा बरुणालय भक्तवांशा कल्पतरु भक्तवत्सल शरणागत वत्सल दीनबंधु कृपा सिंधु भगवान श्री राधा माधव अनंत श्री विभूषित समलंकृत परम पूज्य परम पूज्यपाद परम पूज्य श्री सदगुरुदेव भगवान के चरण कमल में कोटिशः दंडवत। परमाराध्य श्री राधा मोहन भगवान भागवत भगवान के चरण कमल में शत शत बंदन करे। समस्त संत जन गौरी शंकर भगवान के चरण कमल में कोटिशः दंडवत प्रणाम करैत आजुक कथा रूपी यात्रा के सप्तम दिवस में सब गोटे प्रविष्ट भऽ रहल छी। आइ भगवान के कथा के विश्राम सप्तम दिवस के कथा भेलाक उपरांत विश्राम भऽ जाइ छनि कथा के पूर्णाहुति दिस सब गोटे बढ़ि रहल छी और काल्हि प्रातः काल हवन दानादि कर्म कऽ के ब्राह्मणादि भोजन कऽ के एहि यज्ञ के पूर्णाहुति भऽ जायत। हम बड़भागी छी, हमरा अहाँके देव दुर्लभ भागवत के कथा प्राप्त भऽ रहल है। समस्त संत जन एक मुख से ई बात घोषित करै छथि जे शुद्ध दारा और लक्ष्मी पापी के भी हो, सत्संगति और हरि कथा तुलसी दुर्लभ दोय। संतान पापियों को भऽ जाइ छै, लक्ष्मी पापियों को प्राप्त भऽ जाइ छथिन, लेकिन सत्संग और हरि कथा ई केवल भक्त के प्राप्त होइ छै, सबके प्राप्त नहीं होइ छै। भगवान के भक्ति के रसधारा में जे अपना मन को ओतप्रोत केने छै हुनके ई चीज प्राप्त होइ छै। तऽ हम निश्चित रूप से बड़भागी छी। दूर दूर गाम से एहि कथा के रसपान करे के लेल देखै छी प्रायः सब दिन केओ ने केओ अबै छै। अहाँके समस्त ग्रामवासी तऽ छथि, लेकिन जे कथा के रसिक प्रेमी छथि परम आदरणीय श्री जोगिंद्र जी सेहो उपस्थित छथि। जोगी बाबा के नाम से बिरौल गाम में प्रसिद्ध छथिन। हिनका गाम पर आइ से 2 वर्ष पूर्व श्रीमद् भागवत जी के कथा भेल रहे। लड्डू गोपाल जी के परम भक्त छथि और 100 परिवार लाइव टेलीकास्ट के माध्यम से हिनकर 100 परिवार देखैत रहै छथिन हरदम कथा के। यत्र तत्र सर्वत्र जतऽ कतौ होइ छै फेसबुक के माध्यम से यूट्यूब के माध्यम से देखैत रहै छथिन। यदा कदा समय होइ छनि तऽ पहुँचै छथिन। बीच में बौआ सब सेहो आयल रहथि, राजकुमार जी कहै छलथि। भगवान के कथे अद्भुत चैन लीला जे ओ महाराज सबके अपना दिस खींच लै छथिन। कथा के रस माधुरी में ओ रस छै जे केहनो जीवात्मा के अपना दिस खींच लै छै। जहन बड़का बड़का परमहंस शिरोमणि सब खिंचा गेलखिन तऽ हमर अहाँके की औकात है। स्वयं सुखदेव जी बात जे प्रारंभ केलखिन हँ राजा परीक्षित के भागवत सुने ने तो ओहिमे कहै छथिन ओ भागवत सुना रहल छी हम जे भागवत हमरो खींच लेलक। हम तऽ निर्गुण निराकार परब्रह्म के सत्ता में रही लागल, हुनकर भजन में लागल रही, लेकिन हमरा भगवान के जखन गुण लीला सुनलियनि तो परिनिष्ठितो विनयर्गुण्य उत्तम श्लोक लीलया गृहीत चेता राजर्षि आख्यानम यदधीतवान। जखन ओ आख्यान के सुनलो हम भगवान के रस माधुरी लीला गुण के सुनलिए, नाम रूप लीला गुण धाम ई जाके सुनलिए तो हमर जे मन बैरागी रहे से मन रसिक भ गेल। मन दू तरह के होइ छै, रसिक मन बैरागी मन। रसिक मन रस में डूबि सकैए ठीक छै, लेकिन जखन बाबाजियो सबके ई स्थिति जे गिरी गहवर कंदरा में रहे वाला संसार के राग रंग के छोड़ के सब चीज के त्याग कऽ दै छथिन, आब हम संन्यस्तम इति, आ तखन ओ जखन भगवान के लीला कथा कान में गेलनि तऽ दौड़ के आबि कऽ नाचऽ लगलखिन। ई भागवत तो कथा छथिन जे भक्ति सुतो तो तरुणो गृहीत्वा प्रेमैक रूपा सहसा विरासीत, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे नाथेति नामानि मुहुर्वदंती। भक्ति महारानी जे जगत के स्वामिनी छथि हुनकर पुत्र ज्ञान वैराग्य तीनू गोटे आबि कऽ आगू में नाचऽ लगलखिन। हमसब जखन अयोध्या गेल रही कथा करै लए 2017 ईस्वी में कनक बिहारी सरकार के भवन के मंदिर के पाछू में अपन मिथिला के बड़ा सुंदर आश्रम छै, मिथिला संत सेवा आश्रम। कहियो जे जाय तो तऽ अहाँके कोनो भी सेवा में दिक्कत नहीं हैत। मिथिला संत सेवा आश्रम अपने मिथिला के जे महान संत धैरुख सरकार श्री अवध किशोर दास जी महाराज हुनकर आश्रम छै। ओहि आश्रम के महंत सरकार कहलखिन हम मैथिलीमे भागवत सुनब, कियाकि हमर जानकी जी मिथिलाके छियथि, मैथिली छियथि। हिन्दीमे सुनबै वला तऽ बहुत लोक छै। हमर नाना नाना नानी ओहि समयमे कल्पवास करैत रहथिन कार्तिकमे, तऽ कहलखिन जे हमर दोहित्र कथा करै छथि, अगिला सालके आयोजन करू। ओहिके बादे शायद हँ वएह बेर भेलै। हमसब गेल रही ओहिमे, बड़ा प्रेम भाव से कथा होइत रहे। कथा तो होइत रहे मैथिली में, लेकिन हिंदी भाषा के जननिहार लोक सब, संत सब, बूढ़ पुरान वृद्ध महात्मा सब, ओ जखन कथा है तो आबि के आगू में नाचऽ लगै छलखिन। स्त्री के के पूछे, ओ तऽ हम पुरुष के नाचैत देखलियै 50-50 टा। स्त्री के जगह नहीं भेटे नाचे के लिए आश्रम। बूढ़ पुरान बाबा साहेब के आगू में जखन भजन होई, कीर्तन होई, तो एकदम नाचऽ लगै छलखिन महाराज। यत्राग्रे भाव वक्ता सरस रचनया व्यास पुत्रो बभूव। अब हम सोचियो, व्यास नंदन सुखदेव जी महाराज बीतराग महात्मा छथि, जन्मजात महात्मा छथि, गर्भजन्य महात्मा छथि। एतऽ बलधकेल लोक महात्मा होइ छै, ओ बलधकेल महात्मा नहि, नैसर्गिक महात्मा छथि सुखदेव जी महाराज। हुनका ककरो उपदेश नहि करऽ पड़लनि, ओ स्वतः भगवान के भक्ति माँ के कोखे से प्रारंभ केलखिन, कियाकि हुनका ई ज्ञान छनि जे हमर ई कर्तव्य है, ई हमर मूल कर्तव्य है। हमरा अहाँके कहऽ पड़ै छै बौआ गायत्री जप कर, हमरा अहाँके केओ कहत हनुमान चालीसा पाठ कर, हमरा अहाँके केओ कहत सूर्य भगवान के अर्घ दियौ। अरे भाई, हम अहाँ नहि बुझबै। सत्संग किया होइ छै? सत्संग में जाके लोग बैसिए से किया? अगर अहाँ ई काज सब करैत रहबै तऽ जीवन में अहाँके दुख है संभव नहीं छै। दुख कखन होइ छै महाराज? जखने भगवान के बिसरि जेबनि तखने दुख प्रवेश करतै। जखने धर्म के बिसरबे तखने महाराज दुख आबि के बैस जाइ छै। तैं हर क्षण हर प्रतिपल भगवान के स्मरण करैत रहियौ। आगू के प्रसंग में अहाँ देख लियौ, ई मन अभिमानी भऽ जाइ छै। एहि मन के जखन सत्ता प्राप्त होइ छै, जखन ई सत्ता सुख नहि भेटै छै, लोकके वैभव नहि भेटै छै, तऽ आँचर पसारि कऽ, गमछा पसारि कऽ, लुंगी पसारि कऽ, धोती पसारि कऽ, जनौके हारा दऽ कऽ अपन अपन इष्ट लगमे जाकऽ हम अहाँ कानै छी, हमरा ई दिअ, हमरा ई दिअ, हमरा ई दिअ। भगवान किया नहि दैत रहै छथिन? भगवान बुझै छथिन ने, माता पिता बुझै छथिन ने, कतेक मात्रामे बच्चाके चॉकलेट दिए से बुझै छथिन। रखने रहै छथिन पैकेट अपना घरमे पेटीमे, लेकिन कतेक मात्रामे देल जेतै ओकर मात्रा हुनका बुझल छै। आ धियापुताके दऽ दियौ तऽ एके दिनमे अपन, यदि एक पैकेट चॉकलेट दऽ दियौ तऽ ओ फेर एतै वापस घुमि कऽ? ओ बिसरि जेतै कि नहि बिसरि जेतै? मात्रा मात्रा मे दैत रहियौ तऽ ओकरा बुझल रहतै जे स्टॉक छै एतऽ। तऽ भगवानो सएह बुझै छथिन। आ वएह होइ छै, जखने टोटली सम्पत्ति प्राप्त भऽ जाइ छै लोकके तऽ सबसँ पहिले वएह भगवानके लोक त्याग कऽ दै छै। जाकऽ अहाँ पुछियौ तो कहत कि आब की कहू, ततेक नमहर कारबार भऽ गेलै, ततेक नमहर परिवार भऽ गेलै, ततेक नमहर घर मकान बनि गेलै जे आब हमरा कतहु गेले नहि, आब तऽ हमरा ताले मारैत मारैत फुर्सत नहि, हमरा तऽ एकरा सरियबिते फुर्सत नहि। की कहू बहिन, 12 बाजि जाइए घर सबके मेंटेन करैत करैत। नहि रहै तखन भोरे भोर भगवानके भजन भऽ जाइ छलै, आ भेल तऽ सबसँ पहिले भजने छूटि गेल। आब रगड़ैत रहू खिड़की सबके 32 बेर, केबार खिड़की के रगड़ैत रहू, पोछा पर पोछा लगबैत रहू, ओहिना रहि जेतै सब किछु, लेकिन अपन जे जे कर्म करबाक है, जे कर्तव्य मूल है, से बिसरि गेली। इंद्र के जखन स्वर्ग के भगवान राज्य दऽ दै छथिन तऽ इंद्र सबसे पहिले भगवाने के बिसरि जाइ छथिन। अहाँ सोचियौ, देवता के शरीर सबसे श्रेष्ठ शरीर छै, दिव्य शरीर छनि, लेकिन आखिर की कारण छै जे हुनका पर राक्षस के विपत्ति आबि जाइ छनि, राक्षस के आक्रमण करै छथिन हुनका पर मे? तऽ जै हुनका मे कमी भऽ जाइ छनि ताहि दुआरे राक्षस आक्रमण करै छनि। ओ भोग विलास मे डूबि जाइ छथि तैं हुनका मे कमी भऽ जाइ छनि, और कमी भेला पर राक्षस हुनका पर मे आक्रमण कऽ कऽ परास्त कऽ दै छनि। आ जखन ओ तपस्या करै छथि, भक्ति करै छथि, तखन राक्षस के नहि होइ छै किछु। राक्षस सब अछि पापी, लेकिन जखन तपस्या करे ले जाइए तऽ ओ कठोर तपस्या करैए। देवतो से बेसी उग्र तपस्या ओ करै छै। हिरण कश्यप 36,000 वर्ष तक एक पैर पर ठाढ़ भऽ कऽ भजन केलखिन। देखियौ, रंभ करम्भ नामक दैत्य रहे, जकर बेटा महिषासुर भेलै, कतेक तपस्या कठोर केलकै। शुम्भ निशुम्भ के देखियौ, जाके 10,000 वर्ष तक पुष्कर में रहि कऽ तपस्या केलकै। मधु कैटब कते दिन तपस्या केलथि, हयग्रीव केहन कठोर तपस्या केलथि। हाँ, देख लियौ, उदाहरण छै। आ देवता के कनी दिन जाके भजन भेलनि तऽ भगवान प्रसन्न भेलखिन, देलखिन सम्पत्ति, बिसरि गेलखिन। तऽ जखने भगवान के स्मृति बिसरि जेबनि, भगवानक स्मरण अहाँके नहि हैत, भजन नहि हैत, पूजा पाठमे मोन नहि लागत, तऽ बुझियौ, हाँ, ध्यान राखू, दुख आबि रहल है। कियाकि दुख कतौ जाइ नहि छै, ओ कोन्टे पर ठाढ़ रहै छै। यदि अहाँके आंगन में सुख है तो दुख कोन्टे पर में है। यदि पुण्य अहाँ लग में, तो पापो बगले में कतौ न कतौ हेतै, गली कुची में, ओ कतौ और ठाम नहीं। धर्म अधर्म सहोदर भाय छथिन, कतऽ जेथिन से हमरा कहू तऽ। ब्रह्मा जी के सहोदर पुत्र छथिन धर्म और अधर्म। छाती से धर्म, पीठ से अधर्म, ओ कतऽ जेथिन? धर्म अधर्म संगे रहै छथिन। धर्म यदि प्रबल छै तऽ अधर्म दूर चलि जेता, आ धर्म कनियो चुक भेलै तऽ तुरंत अधर्म अटैक कऽ दै छथिन। होइ छै कि नहि? मच्छरदानी बड़ सुन्दर छै, 6 बाय 5 के चौकी छै, ताहि पर मच्छरदानी हम अहाँ लगेने छी 7 बाय 5 के, एक नंबर मच्छरदानी। आ एक ठाम छेद कतौ भऽ गेलै तऽ मच्छर के घुसै में दिक्कत छै। मच्छरदानी पूरा कंप्लीट छै, लेकिन कनियो यदि कतौ एक रति महाराज इम्हर उम्हर एक रति छेद यदि छै तऽ मच्छर के रास्ता भेट गेलै। एतेक सुन्दर मच्छरदानी अहाँके लागल है, लेकिन ओ एकटा मच्छर अगर घुसि गेल तऽ अहाँके सुतनाइ अशांत कऽ देत, सुतऽ नहि देत। ठीक तहिना धर्म अहाँ कऽ रहल छी, लेकिन ओहिमे यदि एक रति कतौ कमी भऽ गेल तऽ पाप के पैसे में समय नहि लगतै। पाप तऽ मच्छर जकाँ छै, तुरंते धर्म केला से मरियो जेतै, फेर तुरंते जनमियो जेतै। पाप रक्तबीज छियै, एकटा खसते बूंद, फेर दोसर रक्तबीज जन्म लऽ लेतै। ताहि दुआरे जीवन बड़ा सावधानी से चलबाक चाही। तऽ अन्य जतेक साधन छै, ताहिसँ जे चाहबै समूल पापके नष्ट कऽ ली, से संभव नहि है। समूल नष्ट नहि भऽ सकै। व्रत, तीर्थ इत्यादि कोनो भी साधन में अहाँके समूल पाप नष्ट नहि हैत। भगवान के नामे मंगलमय नाम, भगवान के जे छथिन अपन अपन इष्ट के जे नाम, ओकरा यदि हरदम अहाँ स्मरण करैत रहबै, भजन करैत रहबै, तऽ अहाँके ओ पापके आबऽ नहि देतै महाराज। ताहि दुआरे भगवान के भजन नित्य निरंतर चलैत रहै। तऽ जखन इंद्र शरण में एलखिन भगवान के, तऽ भगवान कहलखिन, गम्यताम शक्रभद्रम में गम्यताम शक्रभद्रम वह क्रियताम मेनुशासनम। हे इंद्र, आ जाओ, जाके शासन करू, लेकिन अनुशासन में रह के शासन करब। शासन अनुशासन में रह के यदि हेतै, कोनो भी चीज अनुशासन में रह के, डिसिप्लिन मेंटेन करब अहाँ। अहाँके अभिमान भऽ जाइए, अभिमान के त्याग कऽ के करब काज। आ सदैव हमर छत्र छाया के आश्रय ले। भगवान कहै छथिन, मामैश्वर्य श्रीमदान्धो दंड पाणिम न पश्यति। जे ऐश्वर्य और धन संपत्ति के अभिमान में आन्हर भऽ जाइए, ओ ई नहि देख पाबै छै जे हम काल रूप परमेश्वर हाथ में दंड लऽ के ठाढ़ छी आ ओकरा कपारे पर सवार छी। तम भ्रंश्याम संपदभ्यो यस्य चेष्याम अनुग्रहम। हम काल रूप दंड लऽ के ठाढ़ छी ओकरा कपार पर, ओ नहि देखै छै। ताहि दुआरे जकरा पर अनुग्रह करै छी, ओकर संपत्ति छीन लै छियै। जहन भगवान देखै छथिन, अभिमान से एकर पत्नी भऽ जेतै, तहन अभिमान लऽ के हेतै की? मनुख बना कऽ पठेली एकरा एते परिश्रम कऽ के, जखन मनुखो बनि कऽ ई कल्याणकारी काज नहि कऽ रहल है, तऽ एकर संपत्ति छीने लै छियै। भगवान संपत्ति छीन लै छथिन आ छीन लेला पर व्यक्ति सरेंडर भऽ जाइ छै, शरण आबि जाइ छै। ताहि दुआरे भगवान अपना भगत के अहाँ देखैत हेबै, भगवान के भक्त के जीवन में बहुत रास कष्ट रहै छनि। किए कष्ट? एहि दुआरे रहै छनि जे हुनकर भक्ति नहि समाप्त होइ, हुनकर भजन नहि छूटे, हुनकर धर्म नहि छूटे। कियाकि सुख भेला पर और किछु नहि। भगवान दूर भऽ जाइ छथिन। सुख संपत्ति घर आवे कष्ट मिटे तनका। हम मांगैत रहै छी, लेकिन ई मांगि तऽ लेलहुँ, भगवान दूर चलि जेता। तऽ सुदामा जी सनक महात्मा कहियो भगवान से मंगबे नहि केलखिन किछु। प्रहलाद जी सनक महात्मा कहियो भगवान से किछु नहि मंगलखिन। ध्रुव जी सनक महात्मा कहियो भगवान से किछु नहि मंगलखिन। अहाँ देख लियौ, कहियो किछु मंगने हेथिन भगवान से? किछु नहि मंगलखिन। संसारक जे वस्तु छै, जखने अहाँके नीक आचरण रहत तऽ सुख संपत्ति अपने मुने आबि जाइ छै महाराज। जेना गंगा जमुना सरस्वती समुद्र में अपने पहुंच जाइ छथिन, तहिना सुकृतवान व्यक्ति लगमे सुख अपने मुने पहुंचै छै, अपने मुने पहुंच जेतै। जे धर्मात्मा छै, जे भजनानंदी छै, जिनकर मन पवित्र छै, हुनका लगमे धर्म अपने मुने, धर्मक स्वरूप छियै सुख संपत्ति सब अपने मुने पहुंच जेतै महाराज। बजबा नहि पड़तै, नहियो चाहि के पहुंच जेतै। एकटा बाबा पंडित रहथि महात्मा, ओ गेलखिन शौच करै लए धारक कात। शौच केलाके बाद जे माटि उठेलखिन, जे आब कनि हाथ मटियाएब, माटि उठेलखिन तऽ तरमे सोनाके घैला रहै असरफी भरल। छोड़ि देलखिन, लगे ककरो दोसर के छियै। दोसर ठाम उठेलखिन, ओहो तरमे सोनाके घैला रहै, ओकरो राखि देलखिन, नहि लगे केओ गारि के गेल छै। फेर दोसर तेसर ठाम उठेलखिन, ओहो तरमे सोनाके घैला रहै। मने जतऽ जतऽ गेलखिन उठबै लए, ततऽ ततऽ सोनाके घैला। भगवान ओहि दिन नियारि लेने रहथिन जे हिनका बड गरीबी छनि, हिनका देबे टा करबै। आ ओ नियारि लेने रहथिन जे हम नहि लेबनि किछु देतै। 20-25 ठाम उठेलखिन, सब ठाम सोना घैला रहै। कहलखिन ओ लगे ई पूरा खेते खराब छै, ई खेत खराब छै। आबि गेलखिन छोड़ि कऽ वापस गाम पर। गाम पर एलथि, रातिमे सुतलथि। रात्रि में शयन काल में अपना पत्नी के खिस्सा सुनबैत रहथिन, आ ताबे में 10टा चोर हिनका घर में चोर करे लए पहुंच गेल। पंडित जी सुतते तऽ चोर करबै, चोर करब। हिनका घर में किछु रहबे नहि करी, चोर की होइते महाराज? किछु संपत्ति नहि रहे। सुते काल में पंडित के कह लगलखिन, की कहू, आइ गेल रही धारक कात, ओ सोना के घैला जान कहाँ छोड़लक। जते माटि उठबै छलहुँ तते सोना के कलश, ओते सोना के कलश। कतऽ छलै सोना कलश स्वामी? ओ जे पिपरा गाछ देखै छियै धारा कात में, ओहि पिपरा गाछे लग रहै। चोर सब कहलकै, देखियौ केहन मूर्ख छै ई पंडित, लगैया भगवान हमरा सब द्वारे ओ राखि देने छथिन, एकरा नसीब में छैहे नहि। सब चोर पहुंच गेल ओतऽ, आ जाके उठेलकै ओ माटिक धेपा सब रहै ओहिना ऊँच ऊँच, उठेलकै, ओहि तर में जे घैला रहै ताहिमे साँप बिच्छू खद खद भरल। जते उठबै तते साँप बिच्छू, जते उठबै तते साँप बिच्छू। कहलकै ओ लगे पंडीजी बुझि गेलो ई चोर सब ठाढ़ है, हमरा सबके मरबाबै दुआरे जैन से पहिले से तऽ राखि देने छै। अच्छा रुकि जो, है पंडीजी के ढंग से इलाज कऽ दै छी। 10टा घैला ओहिमे से निकाललक, मुंह पर माटि थाल दऽ देलकै आ लऽ के आयल, चार काटि के पंडीजी के। आ देखियौ कते निश्चिंत से सुतल रहथिन। जकरा घर में नहि किछो रहै छै, बड निश्चिंत से सुतै छै। अहाँके किछु संग में सामान नहि रहत तऽ अहाँ खूब निश्चिंतता से नींद हैत, सामान रहत तऽ नींद नहि हैत। जकरा टिकट नहि रहै छै, ओकरा सामानो नहि रहै छै ट्रेन में, तऽ देखबै पेपर ओछा कऽ सुति जायत। आ जकरा सामान रहै छै रिजर्वेशनो सीट पर, ओकरा नींद नहि होइ छै, कियाकि सामान है तो नींद नहि होइ छै। ओ पंडीजी निश्चिंत से सुतल रहे, आरी लऽ कऽ काटि कऽ 10 घैला घर में खसा देलखिन, ई साँप बिच्छू काटि लेतै। ओहि 10टा घैला खसलै तऽ आवाज भेलै भयंकर। पंडीजी हड़बड़ा कऽ उठलथि, दीप जरेलथि, देखलखिन तऽ पूरा घर में असरफी के ढेरी लागल। ओ सोना के कलश, असरफी के ढेरी। कहलखिन पंडित हैं कि भगवान नहीं छोड़ते, कतबो चाहलो जे एहि संपत्ति से दूर रही, लेकिन हुनकर इच्छा छनि जे किछु करिय। तुरंत भोरे भोर महाराज नोत दऽ देलखिन पूरा गांव, जतऽ तक भेलनि से जवार कऽ देलखिन। जे दिन दुखी रहे, गरीब रहे, बीमार रहे, जकरा अन्न वस्त्र नहि रहे, तकरा बजा बजा कऽ सबटा ओहि संपत्ति के कीन कऽ बाँटि देलखिन। तैं ओतऽ कहावत लिखल छै भक्तमाल में, भगवान जब भी देते हैं छप्पड़ फाड़ के देते हैं। भगवान जब भी देते हैं छप्पड़ फाड़ के देते हैं। आड़ी लग के काट के चोरवा से पहुंचा दिल के आके। ओकरा नसीब में नहीं रहे। सकल पदारथ एहि जग माही, कर्महीन नर पावत नाही। जहां सुमति तहां संपत्ति नाना, जहां कुमति तहां विपत्ति निदान। जतऽ सुंदर मति छै ओतऽ अपने आप भगवान दैत रहै छथिन, अपने आप। अहाँ देखियौ खर्च कऽ कऽ, अहाँ देखियौ कतेक भगवान अहाँके भरि देतै। अहाँ कृपणता जीवन में आनि लिअ, स्टॉके बंद भऽ जेतै। दूटा इनार अहाँ खोना लिअ, एकटा इनार के मुंह बंद कऽ दियौ आ दोसर इनार के मुंह चालू रह दियौ, देखियौ तक पानि ककर पवित्र रहै छै। दूटा कल गरा लिअ, एकटा कल में जाबी लगा दियौ, जंजीर बान्हि दियौ आ एकटा कल के चलायमान रह दियौ, तऽ कोन कल के जल पवित्र रहतै? जे कल चलैत रहतै सएह ने। ई भगवान मनुष्य जीवन देलखिन हेँ कल्याण के लेल, उपकार के लेल, धर्म के लेल, आ ओहि संगे भगवान के भोग लगा के अपनो भोग पाबू, प्रसाद पाउ, सब चीज, हरेक चीज। देखियौ भक्त जे छै से भोग नहि करै छथिन, ओ प्रसाद पाबै छथिन। संसारक लोक भोग पाबै छै, संसारक लोक कपड़ा पहिरै छै, लेकिन भगत भगवान के अर्पण कऽ के प्रसाद धारण करै छथिन। तुमही निवेदित भोजन करे। गमछो पहिरब तऽ पहिले भगवान के दऽ देबै, धोती पहिरब पहिले भगवान के देबै, ओ प्रसाद भऽ गेलै, तखन ओकर दोष नहि लगतै। भगवान के घरे में लोग प्रवेश करिए तऽ पहिले भगवान के लऽ के किया जाइ छथिन गृह प्रवेश में? जी भगवानक घर छियै। आ लोग प्रयास करैए जे बेडरूम बने से पहले कनी भगवानक घर बनि जाए, पहले भगवान के घर बनि जाए, भगवानक घर चकाचक बनि जाए, तकर बाद अपन घर बनि जाए। यह जीवन के सिद्धांत छियै। इंद्र के पश्चाताप भेलनि, ओहि दिन से भक्ति मार्ग में लागि गेलथि। ओहि दिन से इंद्र के ई इंद्र के अंतिम अभिमान है। ओहि दिन से इंद्र संकल्प कऽ लेलखिन, आब हम अभिमान नहि करब। महाराज इंद्र भगवान के उचित सेवा कऽ के आबि गेलखिन, परिक्रमा केलखिन, और एहि बीच में कामधेनु गैया सेहो एलखिन भगवान के सेवा करे के लेल। त्वं नः परमकं देवं त्वं न इंद्रो जगत्पते भवाय भवगो विप्र देवानां ये च साधवः। हे संपूर्ण विश्व के स्वामी, अहाँ सभक रक्षक छी। आइ अहाँके दर्शन कऽ के हम सनाथ भऽ गेलहुँ। हमर जे गोवंश एहि धरती पर मे, हमरे सबटा धिया पुता छी, गाय सब, बच्चा सब, ओ सब प्रायः बुझियौ आइ मरि जैते इंद्र के कोप करे के कारण, लेकिन अहाँके रक्षा करे के कारण गोवंश के रक्षा भेल। करोड़ों गाय रहथिन ब्रजमंडल में, करोड़ों गाय मरि जैती सबटा। तो भगवान तो गौ के रक्षक छथिन, भगवान तो भक्त रक्षक छथिन। तो भगवान कहे कहै छथिन गौ माता जे ओहि इंद्र के भरोसे हम सब रही जे हमर सबके रक्षा करते थे, लेकिन आइ से इंद्र हमर सबके अहाँ छी। तैं भगवान के नाम गोविंद पड़ि गेलनि। बोले प्रेम से गोविंद देव भगवान की जय। ताहि दुआरे गोविंद नाम लेला मात्र से जीव के समस्त पाप ताप नष्ट भऽ जाइ छै। शास्त्र में देलखिन जे एक बेर गोविंद नाम हजारों बेर कुंभ में स्नान, हजारों बेर तीर्थराज प्रयाग में स्नान, हजारों दान, हजारों तीर्थ यात्रा, आ एक बेर गोविंद नाम। एतेक भगवान के नाम के सामर्थ्य छै। ताहि दुआरे अच्युतानंद गोविंद नामोच्चारण भेषजात नश्यन्ति सकलाह रोगाः सत्यम सत्यम वदाम्यहम। पद्म पुराण के श्लोक से यदि यहाँ प्रत्येक दिन ओम अच्युताय नमः, ओम अनंताय नमः, ओम गोविंदाय नमः, ई अगर अहाँ जप बेसी से बेसी करै छी तऽ अहाँके यदि रोग शरीर में तऽ रोग ठीक भऽ जायत। यदि बेसी रोगग्रस्त भऽ गेल छी अहाँ, एहि दवाई खायके मंत्र सेहो छियै, अच्युत अनंत और गोविंद के नाम लऽ के अहाँ दवाई खाउ, नश्यन्ति सकलाह रोगाह। एकटा रोग नहि कहै छथिन, संसार के जतेक रोग छै, नश्यन्ति सकलाह रोगाह सत्यम सत्यम वदाम्यहम। व्यास भगवान कहै छथिन हम सत्य कहि रहल छी, हम सत्य कहि रहल छी। अहाँ अगर दवाइयो खाइ छी या तऽ श्लोक सीख लिअ, ओम अच्युतानंद गोविंद नामोच्चारण भेषजात नश्यन्ति सकलाह रोगाह सत्यम सत्यम वदाम्यहम। आ नहि तऽ सीधे अच्युताय नमः, अनंताय नमः, गोविंदाय नमः। नहीं तो इहो नहीं तो सीधे अच्युत अनंत गोविंद, अच्युत अनंत और गोविंद। ई जे 3टा भगवान के नाम छनि, ई 3टा नाम यदि लोक स्मरण करैत रहै छथि, शरीर में केहनो असाध से असाध्य रोग हो, ओ व्यक्ति के ठीक भऽ जेतै। प्रमाण के संग हम अहाँके कहि रहल छी। हमरो सबके जखन दिक्कत होइए, आब लगैए आब कंठ फँसि जायत, तऽ भगवान से कहै छियनि कंठ ठीक कऽ दिअ ने। भले दुनिया में जाके हमर कंठ फँसि जायत, ठीक छै, लेकिन कथा कहै कला में ठीक कऽ दियौ। भगवान तुरंत महाराज मिनट में ठीक कऽ दै छै। एकदम सत्य बात कहै छै। अग्नि हम सब भिरहर गाम में रही और कथा के मध्य में पूरा देह में भगवती मैया जी प्रकट भऽ गेलखिन देह में। तेसरे दिन कथा के रहे, एक तो बुखार, ताहि पर से पूरा देह एकदम चकाचक भगवती से डगडग करैत प्रकट भऽ गेलखिन। कहियो देखने तऽ रहिए नहि, बड़ा कष्ट होइ छै, लोक कहै छै बड़ा कष्ट होइ छै। आब जे भेलै से भेलै। ओहि कथे ओहिमे कथो रहै, बैसनाइयो रहै, बैसै तक के जगह पर भऽ गेल। पूरा जांग में, पूरा एहिमे, कंठ में, भीतरो में, मुँह में, जीह में, एहि तर में, हरेक जगह भऽ जाइ छथिन। कान में, माथा में तऽ 50टा, ओहिमे तऽ नहेनाइयो दुर्लभे रहै छै। देहके तऽ मजि नहि सकै छै, देह पर जल ढारि दियौ, बोखार दुआरे जाड़ो बड होइ छै। पूरा मुँहमे सेहो भऽ गेलै, पूरा मुँहमे। आ फेर अगिला कथा रे राजा ग्राममे, तऽ भेल जे आब सब कहै जे कैंसिल कऽ दियौ। अभी 2 दिन पहिले किनको मना करियौ, कते बात व्यवस्था रहै छै। तऽ राधा रानी से कहलियनि जे भीतरमे जे रहतै से रहतै, मुँह वाला ठीक कऽ दियौ। मुँह वाला दाग भऽ जाइ छै ने, अखनो दाग छै देहमे, दाग सब छै। तऽ कहलियनि मुँह वाला अगर क्लियर भऽ जेतै तऽ चलि जेतै काज, आ भीतर वाला सब क्लियर होइत रहतै अहाँके। ई आइ कहलियनि हुनका, आ काल्हि खना पूरा अपने आप झड़ि गेलै अहाँके, अच्छा एकोटा दाग नहि भेलै पूरा मुँह। तऽ यदि अहाँ वास्तविकमे भगवानके भक्ति करबै, हमसब तऽ भक्ति करितो नहि छी, 10 बेर नामो तामो नहि लेल होइए, कखनो प्रेमसँ पूजो नहि कयल होइए, एतऽ तक कि चाननो नहि कयल होइत रहैए। चाननो करैके लेल 20टा फोने अबैत रहै छै। तऽ फ्लाइट मोड तैं भोरके हमर फोन रहै छै बंद, बंद कऽ दै छै। लेकिन यदि अहाँ कहबनि तऽ भगवान सुनै छथिन, जन कल्याणके लेल कहबनि तऽ भगवान सुनै छथिन। तऽ कहै छथिन महाराज जे कामधेनु गो माता अभिषेक केलखिन भगवानके, और कहै छथिन अवतीर्णो सी विश्वात्मन भूमेर भारा पनुतय। हे भगवान, अहाँके जे अवतार है ओ धरतीके भारके हरण करै लए भेल है। आइ समाज के शरण में छी। तैं गो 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 मने गाय होइ छै, गो शब्द से भगवान के नाम गोविंद गोपाल, कते सुंदर नाम छै। तऽ मीराबाई बड़ा सुंदर बात कहै छथिन, गोविंद मेरो है गोपाल मेरो है, गोविंद मेरो है गोपाल मेरो है, गोविंद मेरो है गोपाल मेरो है, गोविंद मेरो है गोपाल मेरो है। श्री बाके बिहारी नंदलाल मेरो है, श्री बाके बिहारी नंदलाल मेरो है, श्री बाके बिहारी नंदलाल मेरो है, श्री बाके बिहारी नंदलाल मेरो है। गोविंद मेरो है गोपाल मेरो है, गोविंद मेरो है गोपाल मेरो है, गोपाल मेरो है गोपाल मेरो है, गोविंद मेरो है गोविंद मेरो है, गोपाल मेरो है, गोपाल मेरो है, गोविंद मेरो है, गोविंद मेरो है। एहि तरह भगवान को गोकुल के राजा के पद पर में अभिषेक कयल गेलनि। इति गो गोकुलपतिम गोविंदम अभिषिच्य सह अनुज्ञातो ययौ शक्रो वृतो देवादिभिर्देवम। गोकुल के स्वामी भगवान गोविंद छै, और अखन वर्तमान समय में गोविंद देव के मंदिर राजस्थान में छै। जखन औरंगजेब के अत्याचार से महाराज गोविंद देव के मंदिर के ध्वस्त करे के प्लान बनायल गेलै, तऽ वृंदावन के महात्मा सब राता राती राजस्थान के राजा के जाके आमंत्रण पत्र देलखिन और वो सब महाराज गोविंद देव भगवान के लऽ जाके और हुनकर मंदिर के निर्माण कयल गेलनि। दक्षिण भारत में जाओ तो गोविंद राज के मंदिर छनि तिरुपति बालाजी में, बड़ा सुप्रसिद्ध मंदिर छनि, सामान्य मंदिर नहीं तिरुपति बालाजी में गोविंद देव भगवान के मंदिर। तो गोविंद राज मंदिर उत्तर भारत में सेहो छै और दक्षिण भारत में सेहो छै। गोविंद भगवान के नाम के बड़ा महिमा छै महाराज। एहि तरहे जखन हुनकर अभिषेक कयल गेलनि, हुनका देह से लागि के जखन ओ दूध, ओ गाय के दूध सब अभिषेक भेलनि भगवान के, ओ दूध जहन धरती पर खसले तो धरती पर सोना चांदी हीरा जवाहरात रत्न मणि माणिक खान प्रकट भऽ गेलै। ओ दूध जे जमुना जी में गेलनि, और जमुना जी के संपर्क तो सब नदी से छनि, तो सब नदी में महाराज बाढ़ि आबि गेलै। कथी के बाढ़ि? रस के बाढ़ि आबि गेलै, अनेक प्रकार के रस के बाढ़ि आबि गेलै। गाछ वृक्ष मौध के धारा बहऽ लगलै। धरती पर बिना जोतने अनेक प्रकार के औषधि अन्न सब प्रकट भऽ गेलै। गौ माता के दूध में एतेक सामर्थ्य छै। तैं विशुद्ध देशी वेद लक्षणा गौ माता के दूध ई साक्षात अमृत छी। लोक कहत हमरा दूध नीके नहि लगैया। आइ काल्हि महाराज डॉक्टरो सब बड़ा अद्भुत भऽ गेलै हँ। ओ की सिस्टम कऽ देलकै हँ, मायके पेटे से बच्चा के कोन सुइया दै छै, कहत जे गायके दूधे नहि दियौ बच्चाके, गायके दूध नहि दियौ। धियो पुता सब तेहने अबै छै, कियाकि भाग्य नहि छै। नहीं तो साक्षात अमृत तत्व छथिन महाराज गौ माता के दूध। कियाकि भगवान विशुद्ध वेद लक्षणा देसी गाय के दूध पीबै छथि, तो किछु दऽ देबनि से ग्रहण नहीं करता, किछु प्रसाद दऽ देबनि ओ ग्रहण नहीं कऽ सकै छथि, संभव नहीं छै। ताहि दुआरे मणि माणिक सब प्रकट भऽ गेलखिन। भगवान के जखन अभिषेक भेलनि तो ओहि समय में जे जीव के स्वभाव दुष्ट रहे ओ सब महाराज सबके स्वभाव बदलि गेलै। भगवान के अभिषेक केला से सबक स्वभाव बदलि जाइ छै। क्रूराण्यपि निसर्गतः, जे दुष्ट रहे ओहो सब मित्रवत भऽ गेलै। समय आबि गेलै देवउठान एकादशी के। समस्त ब्रजवासी सब एकादशी व्रत करै छै। एकादशी व्रत एकादश्याम निराहार समभ्यर्ष जनार्दनम, एकादशी तिथि के नाम छै। जाहि तिथि के एकादशी भगवती प्रकट भेलखिन तैं हुनकर नाम एकादशी पड़ि गेलै। भगवान नारायण के हृदय के जे शक्ति छथिन वएह प्रकट भेलखिन, वएह छथिन भगवती जगदम्बा। मुर नामक राक्षस के संगे युद्ध होइत रहनि और भगवान तो बड कोमल छथिन, थाकि गेलखिन, 10,000 वर्ष युद्ध केलखिन से बड़ा थकावट भेलनि। कहलखिन पहिले कनि सुतितहुँ तहन युद्ध करितहुँ। राक्षस सोचलक भने सुतऽ दै छनि, सुतले मे मारि देबनि। ई जे गेलखिन सुतै लए, आब हिनका पर प्रहार करथिन तलवार के, तऽ भगवती जगदम्बा हृदय से प्रकट भऽ के राक्षस के वध कऽ देलखिन। भगवान तैं हिनकर नाम राखि देलखिन एकादशी। देवी भागवत में देलखिन एकादशी 26 टा होइ छथिन, मलमास लगा के दूटा बढ़ते ने, 26 टा एकादशी केनाइ तऽ दूर के बात, एकादशी के नामो केओ लऽ लै छै तऽ उद्धार भऽ जाइ छै। अगर रुइसो तुइसो जाय, रुसे तुसे वाला जकरा सबके आदत लागल रहे तऽ एकादशी दिन के रुइस रही। कहलखिन अगर महाराज मोनो से केओ एकादशी नहि केने है, एकटा राजा के बेटा बड पापी रहे, पापी एहन रहे जे चोर दुष्कर्म करे, तऽ राजा कहलकै सिपाही के जे आब बड भऽ गेल, मारू ढंग से। मारैत मारैत टांग तोड़ि देलखिन। बहुत बुझलखिन नहि बुझलखिन, टांग तोड़ि के जाके जंगल में एकटा पिपरा गाछ के नीचा राखि देलखिन। आब बेचारा के बड़ा पश्चाताप भेलै, भगवान से कहऽ लगलनि हमर एहन जीवन किया देलहुँ, हमर एहन बुद्धि किया बना देलहुँ जे हम पाप करै छी। ओहि अगल बगल में गाछ के नीचा में जे आमक आमक गाछ सब रहे, पाकल आम खसल रहे, ओ समेट के अनलक आ कष्ट में भगवान के कहलकनि ले तू ही खो, हम नहीं खायब। नहीं रुस रही छै लोग, भगवान के दऽ देलकै। ओ 2 दिन 3 दिन तक अन्न जल ग्रहण नहीं केलकै। वएह बीच में संजोग से एकादशी पड़ि गेलखिन। एकादशी ओकरा रुसले में भऽ गेलै। आ प्रात बने जखन द्वादशी के समय एलै तऽ सामने में देखलकै दिव्य घोड़ा ठार। आकाशवाणी भेलै, हे राजकुमार, अहाँके समस्त पाप नष्ट भऽ गेल, घोड़ा पर बैसू, जाउ अपना नगर, देह ठीक भऽ गेल। घोड़ा पर बैस के गेल, पिताजी स्वागत कऽ के राज तिलक कऽ देलखिन। मने एकादशी यदि रुइसो के यदि कयल जाय तऽ एकादशी महारानी कल्याण कऽ दै छथिन। एकादश्याम निराहार सबसे उत्तम पक्ष छै जे जलो तक नहि पीबी एकादशी में, निराहार निराहार रह के करी। दोसर पक्ष गर्ग संहिता में देलखिन है जे एक बेर यदि अहाँके ठीक छै, शरीर नहि ठीक, एक बेर फलाहार कऽ सकै छी अहाँ, लेकिन एक बेर के बाद यदि दोसर बेर करबै तखन अहाँके धीरे धीरे ओकर पुण्य ओहि हिसाब से प्राप्त होइ छै। ई सब देलखिन विचार गर्ग संहिता में, ओकर विचार छै। लेकिन नंद बाबा सब निराहार भऽ के एकादशी व्रत केलथि, लेकिन भूखल में तऽ महाराज नींद होइ नहि छै। आ नंद बाबा राति में 2 बजे में चलि गेला स्नान करे के लेल। आ ई 2 बजे के समय की छियै? निशा बेला छियै। शास्त्र कहै छथिन जे 11 बजे से लऽ कऽ 3 बजे राति तक ई जे समय छै, एहिमे स्नान नहि करबाक चाही। विशेष परिस्थिति रहै छै, लोक दाह संस्कार इत्यादि में जाय, ओकर बात अलग भेल। काजमे काज कऽ रहल छी, कतहुसँ खटि गेलहुँ, यात्रा से एलहुँ, ओकर बात अलग भेल। लेकिन कोनो तीर्थ जा रहल छी स्नान करै लए, कोनो अवसर है, पर्व है, किछु है, विशेष है, तऽ मध्य रात्रि में स्नान नहि करबाक चाही। ई गेलखिन तऽ नहाय लए, तऽ वरुण देवता के नौकर सब घूमैत रहथिन। जल के देवता वरुण, आ वरुण के नौकर सब घूमैत रहै छथिन। हिनका पकड़ि कऽ लऽ के चलि गेलखिन। असमय में के आबि गेल एंट्री करे के लेल? आब तऽ भोर में हल्ला भेलै, बाबा तऽ डूबि गेलै जमुना जी में। यशोदा मैया कानऽ लगलखिन। तऽ भगवान श्याम सुंदर पहुंच गेलथि वरुण लोक। वरुण देवता बड़ा स्वागत केलखिन भगवान के। अद्य मे निवृतो देहो देवार्थोधिगतः प्रभो त्वदपाद भाजो भगवन् नवापो पारमध्वनः। वरुण देवता कहै छथिन, भगवान, आइ हमर शरीर धारण करनाइ सफल भऽ गेल, आइ हमरा सबटा सब पुरुषार्थ प्राप्त भऽ गेल, कियाकि आइ हमरा अहाँके चरण कमल के दर्शन के सौभाग्य प्राप्त भऽ गेल। हे नाथ, हमर नौकर से गलती भऽ गेलै जे अहाँके पूज्य पिताजी के पकड़ि कऽ आनि लेलकै। ताहि दुआरे अजानता माम केन मूढ़े ना कार्य वेदिना आणितोयम तब पिता तद भवान क्षन्तुमर्हति। हमर नौकर सबके अहाँ क्षमा कऽ दियौ, अहाँके महिमा के नहि बुझैत रहै, हमरा पर अनुग्रह करू सरकार। जहिना अहाँ अपन पिताजी से प्रेम रखै छियनि, तहिना अहूँ हमरा से प्रेम राखू, या जेना अहाँके पिताजी अहाँ से प्रेम राखै छथि पुत्रवत, तहिना हमरो पुत्र बुझि कऽ हमरा से प्रेम करू। तऽ भगवान क्षमा कऽ देलखिन। तऽ भगवान के और नंद बाबा के बड़ा स्वागत कयल गेलै। नंद बाबा जखन एलथि तऽ आबि कऽ सब ब्रजवासी के बैसा कऽ कहलखिन, भैया, हमर लाला तऽ सामान्य व्यक्ति नहीं है, कान्हा सामान्य साधारण नहीं है। जखन हम नामकरण करैत रही तऽ महर्षि गर्ग जी आयल रहे तो कहने रहे, नारायण समो गुण। अहाँके जे संतान छथि, पुत्र छथि, ओ साक्षात नारायण छिया, सामान्य नहीं छिया। आ जे जे कहने रहे से सब हम देख रहल छियै, घटित भऽ रहल। हमर कृष्ण भगवान छिया। तखन तऽ ग्वाल बाल सब एलखिन सब गोटे और प्रार्थना केलखिन भगवान से जे हमरा सब यदि अहाँ भगवान छी तऽ कनि धाम देखा दिअ। आ देखियौ, जीवित भगवान धाम देखा देलखिन। भगवान के लेल की असंभव छै? भगवान सबके लऽ के गेलखिन। दर्शयामास लोकम स्वम गोपानाम तमसः परम सत्यम ज्ञानम अनंतम यद ब्रह्म ज्योति सनातन। ब्रह्म ज्योति सनातनम, सनातन ब्रह्म ज्योति के दर्शन भेलनि सबके गोलोक धाम में। नंदादयस्तु तम दृष्ट्वा परमानंद निवृता। नंद बाबा सहित समस्त गोप ग्वाल बाल सब वो देखलखिन गोलोक में दिव्य सिंहासन पर बैसल राधा गोविंद भगवान, राधा रानी के संग भगवान विराजमान छै। अष्ट सखा अष्ट सखी, समस्त वृंदावन धाम, जमुना जी, विरजा नदी, गोवर्धन जी, ई सबटा गोलोक में छथि। सबके दर्शन भेलनि सब गोटे के। आ बाहर निकललथि, ओहि नदी में देखलखिन, बिरजा नदी में करोड़ों ब्रह्मांड गेंद जकाँ गुरकल, करोड़ों ब्रह्मांड। जेना अखन जाओ आ एक ट्रैक्टर छोटकी छोटकी गेंद जे ओहि दिन आयल रहे बधैया में, आ ओ गेंद जाके कमला मैया धार में बहा दियौ, ओ जे बहैत जेतै एतऽसँ प्रतापपुर होइत जे जेतै झंझारपुर रेलवे क्रॉस करतै रेलवे पुल अवाम बाटे ठेंगा पहुँचतै अहाँके, ओ दूरसँ केहन लगतै? दूरसँ गेंदे लागत ने अहाँके। ठीक तहिना ओ जखन ओ धारमे देखलखिन सब नंद बाबा सब, तऽ एकटा ब्रह्मांड नहि, करोड़ों ब्रह्मांड गेंद जकाँ गुरकल रहे आ सब ब्रह्मांड पर चलि रहल छै काज लीला से। सबके अलग अलग ब्रह्मा छथिन, सबके अलग विष्णु छथिन, महादेव छथिन, सब ब्रह्मांड के अलग अलग छथिन। महाविष्णु छथिन, महामाया छथिन, जोग माया छथिन, विश्वमोहिनी माया छथिन, सब छथिन। त्रिगुणमय शक्ति के देखलखिन, भक्ति के देखलखिन, कर्म ज्ञान वैराग्य के देखलखिन, आ साक्षात परम पिता परमेश्वर पराशक्ति के सेहो देखलखिन। ई सब देखलखिन महाराज। कृष्णम च तत्र छंदो भी स्तूयमानं सुविस्मिता, भगवान के वेद सब स्तुति करैत रहथिन। ई सब देखलखिन। सब गोटे वापस आबि गेला ब्रजमंडल। भगवान के कोन लीला करे का छलनि से कहू? ई नंद बाबा के जे अरेस्ट करवा देलखिन, भगवान के बिना इच्छा के नंद बाबा के वरुण देवता के नौकर लऽ के चलि जेतै, ई संभव छै यौ? ई सब भगवाने के लीला रहे, कियाकि भगवान के आगू बड़ा क्रिटिकल काज करबाक छै। और सबसे क्रिटिकल काज की छियै? महारास। दुनिया आलोचना नहीं करत, दुनिया तो बाद में करत, पहले ब्रजवासी के मन में संदेह नहीं भऽ जाए जे हमर पत्नी, हमर बेटी, हमर बहिन, हमर माँ ई हिनका लग में जाके बंसी बजबै छथि तऽ ओ नचैत रहैया, कहीं संदेह नहीं मन में भऽ जाए सबके। ताहि दुआरे भगवान अपन भगवत तत्व देखा देलखिन जे हम भगवान छी, अहाँ सब चिंता नहीं करब। तैं भगवान की लीला केलखिन है जैन से। आ तैं देखियो जखन महारास प्रारंभ भेलै हँ तऽ सुखदेव भगवान कहै छथिन श्री सुको वाच, पहिलुक शब्द सुनियो, भगवान अपिता रात्रि शरदोत्फुल्ल मल्लिका। पहिलुके शब्द छियै भगवान। भगवाने शब्द से चालू भेलै महारास के पहिलुक श्लोक। ई कह जा रहल छथिन सुखदेव जी परीक्षित के जे भगवान रास करऽ जा रहल छथि, नंद बाबा के बेटा ने। नंद बाबा के बेटा छै से वएह भगवाने छिया, सामान्य हुनका नहीं बुझबै। जेना संसार में हमरा अहाँके लोक लाज हैत, लेकिन भगवान के सामने में लाज होइए? स्नान केलहुँ, आबि कऽ बैस जाइ छी, जेना तेना भगवान के पूजा करै छी कि नहि? ओहिना तऽ संसार लगमे लोक नहि जा सकै। भगवान भगवान छथिन। तऽ भगवान चाहै छथिन जे हम सब दुविधा लोक के समाप्त कऽ दिए। समय आबि गेलै शरद पूर्णिमा के, कोजगरा के राति एलै, भगवान महारास के प्रकट केलखिन, महारास मंडल के प्रकट केलखिन। बंसी बट पर जाके भगवान निधि वन में निकुंज सेवा कुंज में भगवान भगवान अपितारात्रि शरदोत्फुल्ल मल्लिका भिक्षरन्तुम मनश्चक्रे योग मायामुपाश्रितः। भगवान जोग माया के आश्रय केलखिन, आवाहन केलखिन जोग माया के, कियाकि भगवान बिना जोग माया के कोनो काज नहीं करै छै, बिना जोग माया के एक डेग नहीं चलै छै। तो ताहि दुआरे कहल जाइ छै सीता के राम, पहले सीताराम, गौरी शंकर, पहले गौरी के नाम हेतै, राधे कृष्ण, ई नाम होइ छै। पहले भगवती तखन भगवान। पराशक्ति के आवाहन केलखिन। आ पराशक्ति के छथिन? जोग माया के छथिन अखन? तऽ श्री राधा रानी। राधा रानी प्रकट भऽ गेलखिन सेवा कुंज में। राधा रानी के पाछू जन्म जन्मांतर के जे राति छथिन, जेना अजुका जे राति भेलै से अलग राति छियै, काल्हिका राति अलग राति हेतै, परसुका राति अलग राति हेतै। और रात्रि के छथिन? रात्रि भगवती छथिन। तैं सप्तशती में रात्रि सुक्त सेहो छै। रात्रि सुक्त या देवी सर्वभूतेषु निद्रा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। भगवती जगदम्बा। ताहि दुआरे निशा पूजा होइ छै। निशा मने रात्रि, निशा मने भगवती, निशा मने नशा ने, निशा के नशा नहीं कह दियो, निशा छी महाराज। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। एक एक रात सुंदर रूप धारण कऽ के प्रकट भेलखिन, राधा रानी के सेवा करे के लेल एलखिन महाराज। ओहि कालमे भगवान अपना मनके प्रकट केलखिन है, मनमे संकल्प केलखिन। की संकल्प केलखिन? तऽ हम गोपीके संग बिहार करी, गोपीके अंग संग करी हम। तैं गोपी रमण बिहारी भगवान के कहल जाइ छनि जे गोपी के संग रमण केलथि, ताहि दुआरे। तऽ भगवान चंद्रमा के जे 27 टा पत्नी छथिन ओहो सब दिव्य रूप धारण कऽ केलखिन। चंद्रमा पूर्णिमा पूर्णता के प्राप्त छथि, प्राची दिशा में लालिमा केसर रंग घोरि देलखिन हेँ। दृष्ट्वा कुमुदवंतम खंड मंडलम रमाननाभम नव कुंकुमारुणम वणम च तत्कोमल गोभिरंजितम जगौ कलम्बाम दृशाम मनोहरम। ओहि समय महाराज चंद्रमा ततेक सुंदर व्यवस्था कऽ देलखिन और चंद्रमा के पत्नी सब पूरा रास मंडल के सजेलखिन जेना सजायल छै। ई भागवत मंडल छियै ने, मंडप छियै। तऽ रास मंडप के सजेलखिन के तऽ चंद्रमा के पत्नी सजेलखिन। दिव्य महारास के प्रगट केरा के गाछ रोपल गेलै, गाय के गोबर से नीपल गेलै, सुंदर सुंदर पान सुपारी लौंग इलायची दऽ के पान लगायल गेलै, कियाकि ई सब रास के अंग छियै। अबीर कुमकुम सुंदर वस्तु सब राखल गेलै, सुंदर सुंदर फूल के माला बनायल गेलै। ओहि समय में महाराज भगवान के सेवा करे के लेल सरोवर में, धार में, पोखरि में अपने मने कमल के पुष्प सब प्रकट भऽ गेलै। राति में कमलक फूल नहीं खिलै छै, लेकिन चंद्रमा के चांदनी के प्रभाव से फूल सब खिल गेलै। जंगल में जूही, चंपा, चमेली, कचनार, रंग बिरंग के जे पुष्प सब छै महाराज, ओ सब सिंघारा गाछ के फूल, ई सब अपने मने गम गम मह मह करऽ लगलै। शरद पूर्णिमा के राति अबै छै ने तऽ सिंघारा गाछ में फूल भऽ जाइ छै। दुर्गा पूजा के समय में फूल होइ छै ने, कोजगरा में फूल रहै छै ने सिंघारा गाछ के। और यदि एकटा सिंघारा गाछ अहाँके दलान पर में तऽ टोल के गमका देतै, एतेक सेंटेड होइ छै। गम गम करैत रहे महाराज। ओहि राति में निशम्य गीतम तदनंग वर्धनम, निशम्य गीतम तदनंग वर्धनम, ब्रज स्त्रियः कृष्ण गृहीत मानसा, ब्रज स्त्रियः कृष्ण गृहीत मानसा, आजगमुरण्योन अलक्षितोद्यमा, सयत्र कांतो जब लोल कुंडला, राधे सयत्र कांतो जब लोल कुंडला, सयत्र कांतो निसम्य गीतम तदनंद वर्धनम, ब्रज स्त्रियः कृष्ण गृहीत मानसा, निसम्य गीतम तदनंद वर्धनम, निसम्य गीतम तदनंद वर्धनम, ब्रज स्त्रियः कृष्ण गृहीत मानसा, ब्रज स्त्रियः आजगमुरण्यो मलक्षितोद्यमा, सयत्र कांतो जब लोल कुंडला, सयत्र कांतो निसंग गीतम तदनंग जखन भगवान बंसी के बजेलखिन, बंसी वादन केलखिन, वेणु वादन, कौतुक ही हरि मुरली बजाई, रहा मनोहर स्वरवण छाई, निशम्य गीतम तदनंग वर्धनम ब्रजस्त्रिय कृष्ण गृहीत मानसाह। ओ जकरा जकरा कान में बंसी के आवाज गेले, ओ सबके मन भगवान छीन लेलखिन, मन चोरा लेलखिन। एते दिन तऽ माखन चोरबै छलखिन, आब मोने के चोरा लेलखिन। गृहीत मानसा, मन को खींच लिया। गृहीत मानसा, ककर ककर मन खींचेले महाराज? जे सब एडमिशन करेने रहे जमुना जी के कात, अगहन मास में भोरे भोर उठ के जाके कात्यायनी महारानी के पूजा क के, राधा रानी के सेवा क के जे जे एडमिशन करेने रहे जे हमरा सबके महाराष्ट्र में एंट्री भेटा तिनके टा, नहीं तो अहाँ जाओ ब्रजमंडल में, ई बात लगे अहाँके अतिशयोक्ति लागत, कियाकि हम मिथिला के लोग छियै ने, मिथिला के लोग सब विध व्यवहार बड बेसी बुझै छै, ताहि दुआरे भक्ति में पछुआ जाइ छै कखनो कखनो। वृंदावन में जाके देखियौ, वृंदावन में जेना निधि वन छथिन, जेना तुलसी वन छथिन, तहिना एकटा वन छै बेल वन, भांडीर वन, ठीक तहिना बेल वन छै, नाम ओकर नाम छै बेल वन। बेला गाछ ओतऽ बड होइ छै। ओतऽ जाके देखबै तो तऽ लक्ष्मी जी तपस्या कऽ रहल छै, हमरा महाराष्ट्र में एंट्री भेट जाए। लक्ष्मी महारानी तपस्या कऽ रहल छै जे कोन दिन हेतै जे हमरा भगवान अपना रास में प्रवेश देतै। पार्वती जी के रास में प्रवेश भेट गेलै, लक्ष्मी जी के नहि भेटलै। किया नहि लक्ष्मी जी के भेटलनि? कियाकि चंचलायमान छथिन, चंचल छथिन, ताहि दुआरे लक्ष्मी जी चंचल छथिन। पार्वती जी जाइत रहथिन, रास में प्रवेश करैत रहथिन, रास के लेल जखन श्रृंगार करैत रहथिन, भोला बाबा पुछलखिन कतऽ जाइ छी? पुछलखिन भोला बाबा कतऽ जा रहल छी? राधे श्री राधे राधे। बोले प्रेम से वक्त वत्सल भगवान की जय। भोला बाबा पुछलखिन अहाँ कतऽ जा रहल छी? रहल छी बड़ा सवेर सकाल श्रृंगार कऽ रहल छी अहाँ। तऽ कहलखिन हम महाराष्ट्र में जा रहल छी। महाराष्ट्र भऽ रहल छी? कतऽ? जमुना के कात में श्याम सुंदर कन्हैया रास बिहारी सरकार दिव्य महाराष्ट्र के प्रकट केलखिन, ओएह में जा रहल छी हमसब। रास सत्संग के नाम छी भगवान के प्राप्ति कऽ लेनाइ, आ भगवान के अलावा संसारक कोनो भी वस्तु के ध्यान नहि रहनाइ, इएह छियै महाराज। अखन जे एलियै ने, ई महारासे छियै। रासलीला देखै लए जाइ छियै ने, यज्ञ में होइत रहै छै 9 9 दिन, 10 10 दिन, 11 दिन देखै लए जाइ छियै ने, तऽ वएह छियै महाराज। भोला बाबा कहलखिन तहन तऽ हमहूँ जायब, हमर स्वामी, हमर इष्ट, हमर प्राण पल्लव सरकार रास कऽ रहल छथि, हम नहि जायब से हेतै? कोन एहन हुनकर अवतार छै जे हम दर्शन नहि करै छी? पार्वती जी कहलखिन अहाँ सब सनक पुरुष सबके एंट्री नहि छै ओतऽ, तऽ पुरुष केवल श्याम सुंदर कन्हैया छसा। हरेक चीज जतेक सा, हरेक चीज जतेक छै, हमरा कोनो चीजके कामना भर, काम वासना स्त्री तत्व छै, हरेक क्रिया स्त्रीय तत्व छै। हमर अहाँके जन्मो स्त्रीये से होइए, ताहि दुआरे पुरुष एकेटा भगवाने टा छथिन। हिरण्य गर्भ समवर्त तागरे भूतस्य जातः पतिरेख आसीत। और जखन हम अहाँ वेद पाठ करै छियै, ओहि वेदमे, वेद पाठमे हरि ओम सहस्र शीर्षा पुरुष, भगवाने के पुरुष कहि के पुकार केलखिन। वेद पुरुष शब्द हुनके लेल छै, ताहि दुआरे ओहि पाठ के नामे छियै पुरुष सूक्त छियै ने। पुरुष एवेदग्वं सर्वं जदभूतं जच भाव्यम, संपूर्ण जगत हुनके बनायल छै। नारद जी प्रश्न केलखिन, दक्ष प्रजापति के बेटा के जे बाबाजी बनेलखिन से ओहिना नहि बना देलखिन डायरेक्ट। कहलखिन हौ, तू सब जे जाइ छह कतऽ से पहिले कह। तऽ भगवान के प्राप्ति करे लए। पहिले हमर क्वेश्चन के जवाब दे, यदि हमर प्रश्नक जवाब तोरा सबके भऽ जेतऽ देल, तखने तू सब भगवान के प्राप्त कऽ सकै छह। हाँ, पूछिए गुरुजी। ऐसा देश पता है जिसमें एक ही पुरुष है? आ सब बाकी सब स्त्रियां ही हैं। एहन कोनो देश छै जाहिमे एकेटा पुरुष छै, पूरा सब स्त्रगणे छै? नहीं पता है। अच्छा एक मिनट, एहन एकटा धार देखने छियै जे उत्तरो मुहे बहै छै, दक्षिणो मुहे बहै? नहि देखने छी। एकटा एहन स्त्री देखने छी जकर बर बहुत रास छै, 25-30 टा बर। एकटा स्त्री के 25 टा बर आइ तक देखलियै? कहलखिन नहि देखलियै सरकार। अच्छा एकटा एहन बिल देखलियै जाहिमे एक बेर घुसलै लोक से बाहर नहि निकललै? जवाब नहि देल भले। तऽ कहलखिन जखन ई जवाब तोरा सबके नहि देल भला तऽ भगवान भेट जेथुन तोरा सबके? हैं, संभव नहि छै। कहलखिन मंगनी जे चीज बाँटि लिअ ओकर मोले नहि लोक बुझत, मंगनी वाला काज नहि करै छियै। तऽ कहलखिन तहन मंत्र दिअ। जा कि मंत्र देलखिन कि मंत्र धारण करे देरी ओहि चेला सबके सबके अपने ज्ञान भऽ गेलै। कहलखिन हँ गुरुजी, आब कहि सकै छी हम। बाजा बाजा। कहलखिन ई सम्पूर्ण ब्रह्मांड ओ एहन देश छियै जाहिमे एकमात्र नारायण परम पुरुष परमात्मा भगवान वह केवल पुरुष छै, तो सब स्त्री छै। आज कहलियै जे एकटा स्त्री के 25 टा बर, ओ स्त्री के नाम छियै बुद्धि महारानी। के नाम छियै? एहि बुद्धि के बड बर। बर मने बुझलियै ने? बर मने मालिक, बर मने स्वामी। कोनो जे काज ठनबै अहाँ, अपन बुद्धि से लोक निर्णय नहि करत, कियाकि ओकरा लग विवेक तऽ छै नहि, ओकरा अपना जीवन मे गुरु छथिन नहि। तहन की हेतै? तऽ ओहि टोलक लोक ई आबि कऽ कहत एना कर, ओहि टोलक लोक आयत ई कर, ओहि टोलक लोक आयत ई कर, ओहि ओहि दियादक लोक कहत ई कर, घरक लोक कहत ई कर। आब ओ ककर कर? सबके संतुष्ट करै लए बेचाराके सब काज करऽ पड़ै छै। एहन व्यक्तिके 25 टा बर। जे सभक बात माने वएह काज बढ़िया नहि होइ छै। जिनका जीवन में एकटा गार्जियन छथिन कियो, ओ कहि देलखिन एना करू, बस भऽ गेलै, बात खत्म छै, वएह निर्विवाद भऽ गेलै। अब दुनिया के नीक लगो तो लगो, जरो तो जरो, जलता है तो जलने दो, नहि कोनो दिक्कत छै महाराज। उद्धार की छियै माया महारानी जे दुनू मुहे बहै छथिन। और महाराज एकटा प्रश्न केलखिन जे कोन एहन बिल छै जाहिमे एक बेर प्रवेश करू तऽ बाहर नहि लोक निकलैए? कहलखिन मर्त भुवन छियै। एहि मर्त भुवन मे जे अबैए ओकरा जायके इच्छा नहि होइ छै। ताहि दुआरे सब किछुके इच्छा छै लेकिन मरैके इच्छा नहि छै। सब किछुके इच्छा लोक तऽ कहि देत, रूसल तुसल रहल, घरमे झगड़ा तगड़ा भेल, पुतोहु सासुके भेलै, अड़ोसी पड़ोसीसँ भेलै, तऽ लोक अहाँ जाकऽ खोज करियौ तऽ आब तऽ हम मरि जैतहुँ सएह बढ़िआँ छलै, भगवानसँ कहियौ जे हमरा सबके लऽ कऽ चलतथि। तऽ कहू तऽ अहाँ किया नहि कहबनि जे हम अहाँ साथी हम कहबनि, हमरा कोनो दिक्कत नहि जे हम कहबनि भगवानके एकरा उठा लिअ। हमर कोन अहाँ कर्जा रखने छी जे हम कहबनि अनेरो लऽ कऽ चलि जाउ? आ जा कि वएह बीमारी हेतै तऽ सबसँ पहिले पड़ेतै डॉक्टर लगमे, बचाओ बचाओ बचाओ। वएह जे साँप देखतै, अखने एकटा ओ कथा होइत रहै उजानमे, बीचमे बिलाड़ि एकटा कूदि गेलै, से लगलै जेना बम खसि पड़लै। एकटा मूस कतौ से आबि जाओ तऽ तहलका मचि जाइ छै अहाँके। झिंगुर देहमे पैसि गेलै, कहलकै माय गे मरि गेलियौ। एकर अर्थ छै मरे के डर सबके होइ छै, मृत्यु के सबके डर होइ छै, लेकिन मर्त भुवन से केओ जाय नहि चाहे। ई माया महारानी एहन छथिन, भूमि परत बाढ़ा बर पानी, जिम जी वही माया लिपटानी। आकाश से पानि खसै छै निर्मल, लेकिन जा कि माटि धरती पर में आयल, माटि से लागल तो गंदा भऽ जाइ छै। आब ओहि पानिके पवित्र करैमे कते मेहनत छै से बुझि लियौ। ठीक तहिना हमरो अहाँके मन भऽ गेलै। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। राधे, जय श्री राधे। फर्स्ट वॉल्यूम कम करो, लॉन्ग। राधे। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। श्री राधे राधे। ताहि दुआरे महाराज ई महाराज जे छियै से साक्षात भगवानके अंग संग करैके लेल जन्म जन्मांतरके से महाराज भक्त सब गोपी बनि कऽ भगवानके सेवा करै लेलखिन। एकर रहस्य यदि बुझबाक है तऽ अहाँके गर्ग संहिता पढ़ऽ पड़त। भागवत में स्पष्ट नहीं केलखिन, एहिमे नुकायल बात छै। आ गर्ग संहिता पढ़ियौ तऽ गर्ग संहिता में देलखिन मिथिला के मिथिलानी, लक्ष्मी जी के सखी, धरती माता के सखी। राम जी जे लंका गेलै तऽ लंका में राक्षसी सब देखलकनि तऽ हुनको मोन भेलै एहने पति हमरो है। भगवान सबके रामावतार में राम जी सबके गछैत एलखिन, किनको छोड़लखिन कहाँ। दोख लगै छनि हमर श्याम सुंदर कन्हैया के, आ सबटा सभक जे छै से बैलेंस शीट तैयार कऽ के रामे जी अपन कहलखिन ठीक छै ठीक छै, जे कहैत गेलनि ठीक छै। अगिला अवतार, अगिला अवतार मिथिला के समस्त मिथिलानी के वचन दऽ देलखिन। अयोध्या के जतेक रहथिन महिला सब जिनका सबके मन में कामना भेलनि, नारायण के लोक में वैकुंठ में जतेक सखी सब छथिन तिनका सबके भगवान बारह भगवान के जे विवाह भेलनि धरती माता से, धरती माता के सखी सब, आ जे जे गाम बाटे क्रॉस केलखिन वनवास में ओहि ओहि गाम के सखी सब, एतऽ तक कि जंगल में रहे वाला आदिवासी सब जे जे एलखिन शरण में, जहन शूर्पणखा तक के गछि लेलखिन, अगिला अवतार चल, एहि अवतार में नहीं, अगिला अवतार सबके गछलखिन ने। ताहि दुआरे मिथिला के मिथिलानी सब एकटा बड़ा सुंदर गीत गाबि के राम जी के कहै छथिन, यमन लगाओ। राम जी दुल्हायो, सखी सब कहै छथिन जे हमरा सबके होइत रहै जे लक्ष्मणे जी कनि गरम मिजाज के व्यक्ति छथि, तऽ देखार तऽ लक्ष्मण जी भऽ जाइ छथि, लेकिन अहूँ कम बदमाश नहि छी। राम जी से कहै छथिन। भगवान कहलखिन से किया? तऽ कहलखिन जे ओ बाहर तमसा के बाजि के कऽ दै छथिन से अहाँ चुप भऽ के कऽ दै छियै। राम जी दुल्हायो अहाँ छी भितरिया बदमाश, राम जी दुल्हायो अहाँ छी भितरिया बदमाश, राम जी दुल्हायो अहाँ छी भितरिया बदमाश, राम जी दुल्हायो अहाँ छी भितरिया बदमाश। देखबा में भोला भाला, देखबा में भोला भाला, मंद मुस्कान वाला, मंद मुस्कान वाला, देखबा में भोला भाला, देखबा में भोला भाला, मंद मुस्कान वाला, मंद मुस्कान वाला, हम सब बालायो, हम सब बालायो, बाबा जी दरिया बदमा, हम सब बालायो, बाबा जी दरिया बदमा, राम जी दुल्हायो बाबा जी दरिया बदमा, राम जी दुल्हायो बाबा जी दरिया बदमा। अहाँ के नयन बाण, अहाँ के नयन बाण, लेलक हमर प्राण, लेलक हमर प्राण, अहाँ के नयन बाण, अहाँ के नयन बाण, लेलक हमर जान, लेलक हमर जान। आग कनियो दया नहीं लगैया हमर सबके, देखियौ तऽ अवस्था कतेक छोट है। हाँ, एक तऽ हमर सबके प्राण जानकी जी लऽ के जा रहल छियै, ताहि पर हमर सबके मोनो लऽ के जा रहल छियै, आ कहै छियै लक्ष्मण जी बदमाश छथिन झूठे के। हम सब बालायो, हम सब बालायो, दया करियो सरकार, हम सब बालायो, हम सब बालायो, अहाँ छी भितरिया बदमाश, हम सब बालायो, अहाँ छी भितरिया बदमाश। दशरथ लालायो आहा छी दरिया बदमाश दशरथ लालायो आहा छी दरिया बदमाश राम जी दुल्हायो आहा छी दरिया बदमाश राम जी दुल्हायो आहा छी दरिया बदमाश प्रिय पाहुनियो आहा छी दरिया बदमाश प्रिय पाहुनियो आहा छी दरिया बदमाश। ताली बजा के। जहने किशोरी मोरी, जहने किशोरी मोरी, जहने किशोरी मोरी, जहने किशोरी मोरी, तेहने पहुन मामोरी, जहने पहुन मामोरी, तेहने पहुन मा चित चोरवायो, चित चोरवायो, आह चीज दरिया बदमाश, चित चोरवायो, आहा छी दरिया बदमाश। सुन सुन उजहायो, आह चीज दरिया बदमाश, सुन सुन उजहायो, आह चीज दरिया बदमाश, प्रिय पाहुनियो, आह चीज दरिया बदमाश, प्रिय पाहुनियो, आह चीज दरिया बदमाश, आह चीज दरिया बदमाश, आह चीज दरिया बदमाश। मिथिला में केवल धनुषे टा के नहि तोड़लखिन, सबके मनो के तोड़ के लऽ के चलि गेलखिन, सबके मन के चोरा लेलखिन। वएह मिथिलानी सबके जखन हृदय में प्रेम के ओ महाराज ज्वाला प्रकट भेलनि, प्रेम वियोग प्रकट भेलनि, तऽ रघुनाथ जी के शरण मिलखिन। हमर सबके मनोकामना कहिया पूर्ण हैत? कहलखिन कृष्णावतार में। अश्वमेध यज्ञ केलथि, जानकी जी नहि रहथिन, एक आधटा तऽ यज्ञ केलखिन नहि, बहुत यज्ञ केलखिन, आ जतेक यज्ञ केलखिन ततेक सोना के मूर्ति बनलखिन जानकी जी के। ओ सोना के मूर्ति के गोदाम में राखल जाय। एक दिना यज्ञ गेलखिन देखे ले, गनिए कएटा यज्ञ के लिए से जे तकलखिन तऽ सबटा जी के ठाढ़ भऽ गेलखिन, सोना के मूर्ति जी गेलखिन, प्राण आबि गेलनि सबमे। तो हजारों जानकी जी आबि गेलखिन भगवान के शरण में, सरकार हम अहाँके पत्नी। कहलखिन एक पत्नी व्रत धरो, अगर अहूँ 1000 रूप बना के आयब तऽ हम अहाँके स्वीकार नहि करब हम। तो कहलखिन तहन कहिया स्वीकार करबै से हमरा कहू। कहलखिन कृष्ण अवतार। सबके वचन दऽ देने छथिन राम जी, वएह वचन के पूरा कऽ रहल छथि घनश्याम जी। ताहि दुआरे हमर भगवान के कनि बेसी नाम कनि औट भऽ गेल छै, नाम लागि जाइ छै, की करबै से कहू। इम्हर भगवान पाहुने छथि, ओझे छथि, बहिनो छियथि, ताहि दुआरे हमरा सबके अधिकारो है, जे मोन हैत से कहि सकै छियनि। पाहुनके गरियाबैके तऽ अधिकार होइ छै महाराज, भरि गाम गरियबै छै लोक। तैं राम जी के राघवेंद्र सरकार के हमसब गैर पढ़ै छियनि, कियाकि हमसब रिलेशन में सार छियनि हुनकर, कियाकि जानकी जी हमर सबके बहिन छियथि। एहि भाव से देखियौ भगवान श्याम सुंदर बांसुरी बजा के ब्रज के गोपांगना सबके मन के हरण कऽ लेलखिन महाराज। आब ओ सब सब भय संकोच धैर्य मर्यादा के त्याग कऽ देलखिन और भगवान के प्राप्ति करे दौड़ गेलखिन घर से। एहि से पहले जब विदा होइ छथि तऽ पुकार करै छथिन, ललिता विशाखा चलू, अपन अपन सखी झुंड बना के जाइ छथि। लेकिन आइ एहन मोन भऽ गेलनि जे ककरो केओ चिकरलकै नहि, असगरे सब विदा भऽ गेलै। आ पहुंच गेलखिन कतऽ? तऽ भगवान जतऽ श्याम सुंदर बंसी बजबैत रहथिन, ओहि बंसी बट पर पहुंच गेलखिन महाराज। परिवेश्य तंधित्वा परिवेश यंत तद्धित्वा पायन्ति शिशून पयः। बंसी के आवाज सुनि के गोपी सब कना विदा भेलै। दूध दुहैत रहथिन, बर्तन ओते छोड़ि देलखिन। दूध औंटैत रहथिन चूल्हा पर में, ओहिना उधियाइत रहि गेलै, छोड़ि देलखिन। लपसी पकबैत रहथिन, ओहिना छोड़ि देलखिन। खेनाइ बनबैत रहथिन, ओहिना छोड़ि देलखिन। खेनाइ परसल, ओहिना छोड़ि देलखिन। बच्चा के ओहिना छोड़ि देलखिन, घर परिवार के छोड़ि देलखिन। एतऽ तक कि किछु व्यक्ति के श्रृंगारो नहि कयल भेलै महाराज। श्रृंगार करे लए बैसले रहथिन, एके आँखिमे तऽ काजर भेल रहै, विदा भऽ गेलखिन। क्रीम लगेनहे रहथिन गाल पर में, बस सुनलखिन और लेपबो नहि केलखिन, विदा भऽ गेलखिन। एकटा पैर में पायल तऽ पहिरने रहथिन, जाके आवाज सुनलखिन तऽ विदा भऽ गेलखिन। ककरो एकटा कान में झुमका छै, एकटा कान ओहिना छै। एहि तरहे महाराज सब जे छै से विदा भऽ रहल छथिन। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। सब दौड़ रहल छथि। लिम्पन्त्यः परामृजन्त्योन्या अंजन्त्यः काश्य लोचने। किछु व्यक्ति उबटन लगेने रहे देह में, आब नहेथी, उबटन लगा के लोग नहाइए, हल्दी बेसन ई सब जे महाराज मिला के, दही मिला के जे उबटन बनै छै, पहिले के लोग इएह उबटन लगबै छलै हँ। आइ काल्हि फेस वाश सब आबि गेलै हँ। ई प्राकृतिक अपन हमर अहाँके देश के जे नैसर्गिक जे सौंदर्य के बढ़ावे के लेल रहे से लोग इएह लगबै छलै। दूध लगा लेलक, उबटन लगा लेलक कहियो काल। एहिसँ की होइ छलै, शरीर सुन्दर भऽ जाइ छलै आओर एहिमे कोनो साइड इफेक्ट नहि छलै। ओ सब जे उबटन लगेने रहथि, अंगराग चंदन लगेने रहथि, गोपी चंदन मुँहमे लगेने रहथि, केसर चंदन केसर तिलक लगेने रहथि, वएह कालमे सुनलखिन ओ सब एना भूत जकाँ बनल पहुँच गेलै। यार, मुल्तानी मिट्टी लागल है मुँहमे, पहुँच गेलै। यार, किया ओकरा छोड़ेबो करतै? कियाकि सुइद हरा गेलै, मोने के भगवान चोरा लेलखिन और एहि तरह भगवान लग में पहुंच गेलखिन। दुःसह प्रेष्ठ विरह तीव्र ताप धुता शुभा। भगवान प्राण प्रियतम परम प्रियतम श्री कृष्ण के असह्य विरह के वेदना हुनका सबके मन में रहे। आय विरह वेदना समाप्त होए वाला रहे, आइ वियोग समाप्त होय, आइ मिलन के घड़ी रहे, ताहि दुआरे सब गोटे पहुंच गेलखिन भगवान लगमे। भगवान सबके स्वागत केलखिन। किछु गोपी सबके जकरा सबके घर परिवार के लोक सब रोकि देलकै नहि जा सकै छह तो खबरदार जे गेला, गोपी जिद केलकै तऽ घर में बंद कऽ देलखिन। एतेक मिलन के विरह वेदना संतप्त भेलनि, एहि शरीर के त्याग कऽ देलखिन आ प्राण से पहुंच गेलखिन भगवान लग में। किछु गोपी के डोरी से बांधि देलकै ओकर सासु ननद से, कहलखिन कोनो बात नहीं, शरीर पर अधिकार अछि अहाँके, शरीर लऽ लिअ। शरीर के छोड़ि देलखिन बन्हले आ प्राण से पहुंच गेलखिन भगवान लग। एक ही आस मिलन मन माही, चलही जाही गोपिन सुधि नाही। ओहि गोपी सबके सुधि बुधि नहि छै और गोपी सब भगवान के मिलन प्राप्त करे के लेल, दर्शन करे के लेल पहुंच गेले। ता दृष्टवान्तिक मायाता भगवान ब्रजयोसितः अवदद बदताम श्रेष्ठो वाचः पेशेर विमोहयन। भगवान जखन देखलखिन जे ब्रज के अनुपम विभूति महात्मा सब, गोपी स्त्री नहीं छियै, महात्मा छियै, ब्रज विभूति छियै, यदि ब्रज से गोपी के निकालि देल जाओ तो ब्रज में रहते की? अहीं से पूछे छी हम, मंदिर के शोभा भगवान से छनि कि भगत से छनि, से हमरा कहू। मंदिर के शोभा किनका से? भगवान तो छथिन ने, ठीक छै, लेकिन अगर भक्त जेबे नहीं करो तो मंदिर केहन होइ छै महाराज? उजड़ जाइ छै। भगत से शोभा मंदिर के छै ने, तैं भगत के अधिक से अधिक जमा करे के लेल प्रचार प्रसार कयल जाइ छै, अधिक से अधिक संख्या में पधारे। अहाँ यज्ञ करियो आ लोक नहीं आबो। अहीं पिछला बेर केने रही, अहाँके माध्यम से भगवान करेने रहथिन। 1.25 करोड़ महादेव के पूजा के संकल्प रहे, बेसिए भऽ गेलै। श्रीमान विनय बाबू के संकल्प रहे। हमसब जखन माता जी के एहिठमा आयल रही भागवत में, तऽ हमसब सुनने रही, तऽ हृदय में तऽ बड्ड इच्छा रहे जे कनि जाके दर्शन करी, लेकिन अति व्यस्तता होय के कारण भागवत कथा रहै छै हरदम, अहाँ सब देखै छी, जाहिके कारण हमरा नहि भेल उपस्थित भेल। तऽ भगवान कहलखिन कोनो बात नहि, मोनमे यदि अहाँके इच्छा हेतै चलू हुनका गामे पर अहाँके लग चलै छी। ई अपना एकदम उत्कंठा रहै जे हम ओहि यज्ञके जाय देखै लए। ठीक छै, नहि आबि कऽ देखल भेल तऽ मोबाइलके माध्यमसँ हम देखी। ध्रुव जी जे छथि अवामके हमर मित्र छियै, हमसभ सङ्गे सङ्गे से भागवतमे पहिलू पहिलू बेर जखन हमरा गाँवमे परमादरणीय श्री जोगी बाबूजी आयल रहथिन हमरा गाँव कथा करैके लेल, संजोग से हमर दीदीके सेहो घर छनि पुबाइ टोलमे, हुनके घर पर आयल रहथिन। हम नया नया आयले रही, लगमामे लगमामे एडमिशने भेल रहै, तऽ 2 गद्दीमे जप जेना जप करै छथि बलराम जी, तहिना हमहूँ ओहि 2 गद्दीमे हुनका संगे रहैके सौभाग्य हमरा प्राप्त है। जप करै ज्ञान तऽ रहबे नहि करै, ओहिसँ बेसी आओर की कऽ सकै छलहुँ। तऽ ध्रुव जी पूजा करबै छलखिन, हम पूजा करै छलहुँ। हँ, ओ छलखिन हिनका एहिठमा यज्ञमे, बड़ा अद्भुत यज्ञ रहै। तऽ यदि ओहिमे लोक नहि आबो तऽ नीक केहन लगतै। ठीक तहिना महाराज भगवान के विभूति छथिन गोपी सब, और गोपी सब तऽ गोपी सब छथिन महाराज। कबीर बाबा गोपी के विषय में कहै छथिन, कबीरा कबीरा क्या कहे चलो जमुना के तीर, एक गोपियन के प्रेम में बह गए कोटि कबीर। एक एक गोपी के जे प्रेम छै ओकर बदला करोड़ों कबीर नहीं कऽ सकै छथि। एहन एहन भगवान के परम भक्ति सामान्य अहाँके बुझा पड़े, भक्ति में सर्वस्व समर्पण करऽ पड़ै छै महाराज। गोपी सब सर्वस्व समर्पण कऽ देलखिन। शर्म अब बेच खा बैठे जो होगा देखा जाएगा, तुम्हें अपना बना बैठे जो देखा जाएगा, होगा देखा जाएगा, लगन तुमसे लगा बैठे जो होगा देखा जाएगा। हमरा अहाँके दुनिया के परवाह है, दुनिया की कह, कुकर्म में हमरा अहाँके दुनिया के ध्यान नहीं रहे है, लेकिन सत्कर्म करे काल में सबसे बेसी डर दुनिया करे है। यदि कहीं चानन क लेलहुँ तो लोग की कहत। यदि मालो पहिर, यदि मालो पहिर लेब तऽ कनि नमहर के पहिरब जे केओ देख नहि लिअ। नहि लोक कहै छै छोटगर कनि मंत्र अबै छै, चेला से मंत्र लै लए, ओ कहता सरकार कनि नमहर माला नहि हेतै। हम किया अहाँके लाज भऽ रहल है? लाज होइ छै लोकके, लोक नहि देख ले। चंद्रहार पहिर लेब ताहिसँ उद्धार हैत अहाँके? सोना के हार पहिर लेब ताहिसँ उद्धार हैत अहाँके? यदि रहबो करत तऽ जाहि कालमे मारि भऽ जायत ओहिके लेल। कनिये दिन पहिले न्यूजमे देखने हेबै, 5टा बेटा, एकटा बूढ़ी मरलखिन, एकटा बेटा जाके चिता पर में सुति रहल, जाबे मायक कंठक हार हमरा नहीं भेटत ताबे हम जरा नहीं देबै मायक लाश के, मायक लाश नहीं जरा देबै। अब देखियो दुनिया, ओ बूढ़ी मरल छै आ बेटा के टेंशन छै जे हमर हमरा जाबे हार नहीं भेटत ताबे नहीं। ओ तखन ओकरा आनि के देबऽ पड़लै, तखन ओ जरऽ देलकै लाश के। गोनू झा के सेहो एक बेर इच्छा भेलनि जे कनि संसार के देखिए, संसार केहन छै। नाक ताक बंद कऽ के मरि गेलै, झूठे के मरलखिन। सब कहलकै उठाबऽ कनि काल, कन्नारोहट तऽ भेलै, उठाबऽ उठाबऽ। जखन लऽ के हिनका विदा भेलनि तऽ कानमे बड़ सुन्दर कनौसी पहिरने रहथिन, सोनाके मोटगर। पहिले लोक कर्णवेद जे होइ तऽ कानमे कनौसी रहै छलै सोनाके। मैं कहलखिन निकालि दियौ, जब मरिए गेलै तहन ओ किया जेतै। गनु झा के हंसी लागि गेलनि, बैस गेलथि उठि के। दुनिया तऽ इएह छियै भाय, जाय देतै। आइ तक देखलियै सिल्क साड़ी 10,000 के पहिरा के विदा करैत हो ककरो? देखो कनि हमरा, ताहि दुआरे ठीक छै। तो गोपी सब एलखिन भगवान के शरण में, तो भगवान स्वागत केलखिन। स्वागतम वो महाभागा प्रियम किम करवानि वह ब्रजस्यानामयम कच्चिद ब्रूता गमन कारणम। हे महाभाग्यशालिनी गोपी, अहाँ सबके स्वागत है हे रास मंडल में। लेकिन एकटा मन में जिज्ञासा है, पूछू पूछू सरकार, एतेक राति में अहाँ सब किया एलियै? यदि हमरा से भेंटे करबाक रहे तऽ हम तोरा से दिनों में भेंट कर सकै छलहुँ। हमर तऽ मकान अहाँके देखल है, नंद बाबा के आंगन में हम रहै छी, नंद बाबा के बेटा छी हम। तऽ यदि हमरा से लोग भेंटो करे लए अबै छथि, एतऽ तक कि देवता सब अबै छथि भेंट करे लए, दिन में अबै छथि, ए रातिमे अबैके कोन काज? रजन्येषा घोर रूपा घोर सत्व निसेविता प्रतीयात ब्रजम नेहम स्थेयम स्त्री भी सुमध्यमा। हम कहू, एक तऽ नोत देलखिन, एक तऽ पहिले से चीर हरण करे काल में कहने रहथिन जे अहाँ सबके कोजगरा करे तऽ भेंट हैत। एक तऽ नोत दऽ देलखिन एक साल पहिले, बिजो सेहो करा देलखिन बंसी बजा के, आ जखन एलै नोथारी सब लोटा लऽ कऽ तऽ कतऽ एलियै यौ? ओहि कला मे नोथारी सब कतेक टेंशन हेतै से कहू तऽ। एक तऽ गाम पर मे अंगना वाली कहलियै खेनाइ नहि बनबै लए, एतौ एलहुँ तऽ एतऽ देखियौ कहियै जे आब एतऽ कतऽ। आब जे जाके कहबो करबै गाम पर मे तऽ गाम पर मे कनिया की कहत नहि कहत, डर तऽ तकर। ओहि दिन लोक अपन भूखले सुति रहैया, की बाजत कनिया के डर से। एक तऽ इम्हर से गेलहुँ, एक तऽ इम्हरो से गेलहुँ। गोपी सबके आश्चर्य लगै छनि जे श्याम सुंदर कन्हैया के आइ एहन वचन किया कठोर भऽ गेलै, एते निष्ठुर किया भऽ गेलै। भगवान कहै छथिन, हे गोपी, भयंकर रात्रि छै, बाघ सिंह घूमै छै, अहाँ चलि जाउ वापस गाम पर। अहाँके माता पिता पुत्र भाय बंधु बांधव अहाँके ताकैत हैत, वापस चलि जाउ। नीक स्त्री राति बिराति असगरे नहि निकलै छथि। अहाँ सब नीक स्त्री छी, अहाँ सब कुलीन छी, और स्त्री के परम धर्म छी, एकमात्र धर्म छी जे अपन स्वामी के सेवा करे, ओ पर पुरुष लग में नहीं जाए, कियाकि क्षण राधे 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 श्याम राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे। जे अपन स्वामी के सेवा करै छथि वह नारी शुभ गति के अधिकारी होइ छथि। आ स्वामी चाहे केहनो है, स्वामी स्वामी छिया। दुशीलो दुर्भगो वृद्धो जडो रोग्य धनो पिबा पति स्त्री हातव्यो लोके सुभिरपात की। वो चाहे पुरुष खराब स्वभाव वाला होत, चाहे भाग्यहीन होत, चाहे निर्धन होत, चाहे बूढ़ होत, चाहे मूर्ख होत, जे कुलीन स्त्री छथि ओ कखनो जार पुरुष के सेवा नहीं करै छथि, अपने पुरुष के चरण शरण धऽ के रहै छथि, वएह से हुनका परम पद के प्राप्ति होइ छै। नर्मदा नाम के स्त्री के पुरुष कोढ़ी भऽ गेलखिन अनुसुईया के समय में, वएह स्वामी के सेवा कऽ के परम पद के प्राप्ति कऽ लेलथि। सुकन्या के बर भऽ गेल, सुकन्या अपने 12 साल के आ हुनकर स्वामी छलखिन महाराज कम से कम 10,000 बरखक बूढ़ पुरान। शास्त्र कहै छथिन वृद्धस्य तरुणी विषम, लेकिन बूढ़ झुनकुट बर के सेवा कऽ के सुकन्या परम पद के प्राप्ति कऽ गेलथि। करदम ऋषि के सेवा कऽ के देखियौ, करदम जी ब्रह्मा जी के बेटा छथिन और कतऽ महाराज मनु जी महाराज के बेटी। जते कनी दूरी बनल रहै छै अहाँके तऽ दूरी बनल रहला से प्रेम, जते कनी दूरी बनल रहै छै अहाँके तऽ दूरी बनल रहलासँ प्रेम सेहो अक्षुण्ण रहै छै, सब दिन बरकरार रहै छै। भगवान के जे मंदिर छनि आ ओ यदि मंदिर अपना अंगना में भऽ जाय, ओते प्रेम हैत? घंटियो ने टन टन पड़ै छै बेसी। ओते प्रेम हैत? घंटियो ने टन टन पड़ै छै बेसी। आ दूर में छथि मंदिर तऽ बड़ा जाके दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम। कमला महारानी दूर छथि तऽ ठीक छै, जय कमला मैया। यदि अंगना में पसरि के आबि जाय तऽ भक्ति तऽ लोग दूर। राजगोपी सब छै। इति विप्रियमाकर्ण्य गोप्यो गोविंद भासितम विषण्णा भग्न संकल्पास चिंता मा पुरदुरत्यया। भगवान के जखन ई अप्रिय भाषण सुनलखिन गोपी सब तऽ मन टूटि गेलनि। गोपी सबके आशा टूटि गेलनि और ओ अथाह चिंता के सागर में डूबऽ लगलै। फिर कहुना के महाराज धैर्य धारण कऽ के और अपन प्राण प्रियतम स्वामी के चरण पर खसि के कानऽ लगलखिन। गोपी सब एक स्वर में कहै छथिन, मैवम विभोर हति भवान गदितुम नृशंसम संत्यज्य सर्व विषयांस्तव पादमूलम भक्ता भजस्व दुर्वग्रहमात्यजास्मान् देवो यथादि पुरुषो भजते मुमुक्ष। तऽ मारे लए दौड़ जाइ छै महाराज, लेकिन जखन समय अबै छै, जखन देह में मांस बैठ जाइ छै, तऽ अपने से काटि देलक ओकरा। काटे कला में ओकरा फेर कनियो कष्ट नहि होइ छै। ठीक तहिना प्रेम दऽ कऽ, प्रेम प्रदान कऽ के, अपन ई सुंदरता प्रदान कऽ के अहाँ हमरा सबके एतेक नीक प्रेम भक्ति से मित्रता स्थापित केलहुँ, हमरा संगे संबंध जोड़लहुँ और आब कहि रहल छी जे वापस चलि जाउ दुनिया में। जे दुनिया के छोड़ि के हम सब अहाँके शरण में एलहुँ, आब यदि वापस ओहि दुनिया में जायब तऽ के स्वीकार करत हमरा, से हमरा कहू। यदि वापस जेबै हम तऽ हमरा लोग स्वीकार करतै? प्रहितम प्रहितम गृहेषु यन्निर्विसत्युत करावपि गृह्य कृत्ये पादौ पदम न चलतस्तव पादमूलात् यामः कथम ब्रजमथो करवाम किंबा। हे मनमोहन, हमर चित्त कहाँ चोरा लेने छी, ताहि दुआरे घरक काज में हमरा मोन नहि लगैया, संसारक काज में मोन नहि लगैया हमरा। ई प्यार के कहै छियै एहिमे चलल तऽ प्यार एहिमे विदा होइ छै। ताहि दुआरे आब तऽ हृदय में अहाँके प्रेम रूपी अग्नि एतेक धधक रहल है, यदि अहाँ अपन अधर रूपी अमृत प्रदान नहि करबै, नस्त्वा सिंचांग नस्त्व दधरामृत पूरकेण, यदि अपना हृदय से अहाँ नहि लगायब तऽ कहीं हमर सबके प्राण नहि छूटि जाय, एकर गारंटी नहीं है। यहाँ विदा प्रति फोटो रह के हम पूजा कर, प्रति फोटो रह के हम पूजा करै छियै ने, भाव चित्र कहै छै लोक ओकरा। मंदिर में जे विग्रह छथिन से की छथिन? प्रतीक चिन्ह छथिन भगवान के। ताहि दुआरे चिन्ह रूप में तै भगवान के एकटा नाम शिवलिंग छै। लिंग मने की? चिन्ह, प्रतीक। लिंग शब्द के बड़ अर्थ होइ छै, लेकिन ई जे शिवलिंग शब्द छै महाराज, ओ लिंग की छियै? तऽ चिन्ह छियै महाराज। भगवान के चिन्है के लेल, भगवान के पहचानै के लेल, भगवान के भाव में बैसाबै के लेल, मन में बैसाबै के लेल एकटा प्रतीक सामने में अहाँके छै। तैं अब दुनिया के परवाह नहीं। लगन हरी से लगा बैठे, जो होगा देखा जाएगा। लगन हरि से लगा बैठे, जो देखा जाएगा। अहूँ सब जे पाछू पाछू कहबै ने, किछु घाटा नहि लागल। स्थिरे से कहियौ, लेकिन कनि मुँह के चले दियौ। जो होगा देखा जाएगा, जो होगा देखा जाएगा। लगन हरि से लगा बैठे, जो होगा देखा जाएगा। लगन हरि से लगा बैठे, जो देखा जाएगा। तुम्हें अपना बना बैठे, जो होगा देखा जाएगा। तुम्हें अपना बना बैठे, जो देखा जाएगा। कभी दुनिया से डरती थी कि छुप छुप याद करती थी। कभी दुनिया छुप छुप याद करती थी, कि छुप छुप याद करती। कभी दुनिया से डरती थी कि छुप छुप याद करती थी। ओ समय में हम से प्रेम करते रही, लेकिन कहीं दुनिया के डर होते रहे। भगवान कहलखिन आप डर नहीं है, कहलखिन आप तो डर कहाँ है। शर्म अब बेच खा बैठे, शर्म अब बेच खा बैठे, जो होगा देखा जाएगा। शर्म अब अरे बैठे, देखा जाएगा। तुम्हें अपना बना बैठे, जो होगा देखा जाएगा। तुम्हें देखा जाएगा। लगन हरि से जय जय। कभी ये ख्याल था दुनिया हमें बदनाम कर देगी, कभी ये ख्याल था दुनिया हमें बदनाम कर देगी, कभी ये ख्याल था दुनिया हमें बदनाम कर देगी, कभी ये ख्याल था दुनिया हमें बदनाम कर देगी। गोपी सब कहै छथिन हमरा डर छलै जे दुनिया कहीं बदनाम नहीं कऽ दे हमरा। तो भगवान कहलखिन आब डर नहीं है, कहलखिन आब डर नहीं है, कियाकि अहाँके प्राप्ति भऽ गेलै। लो अब पर्दा हटा बैठे, लो अब पर्दा हटा बैठे, जो होगा देखा जाएगा। देखा जाएगा। तुम्हें अपना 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 बना बैठे, जो होगा देखा जाएगा। क्या मतलब? दीवाने बन गए तो दुनिया से क्या दरकार। वो रिश्ता ही क्या जिसमें शरारत न हो। महाराज जी, वो रिश्ता ही क्या जिसमें शरारत न हो, और वो मोहब्बत ही क्या जिसमें महाभारत न हो। दीवाने बन गए तेरे तो अब दुनिया से क्या मतलब। तेरी गलियों में आ बैठे, तेरी गलियों में आ बैठे तो देखा जाएगा। तेरी गलियों में आ गलियों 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 आ बैठे तो देखा जाएगा। तेरी गलियों में आ बैठे तो लगन तुमसे लगा बैठे तो देखा जाएगा। लगन तुमसे लगा बैठे तो देखा जाएगा। तुम्हें अपना बना बैठे जो होगा देखा जाएगा। तुम्हें अपना बना बैठे देखा जाएगा। तुम्हें अपना बना बैठे जो होगा देखा जाएगा। व्यक्तम भवान ब्रज भयार्ति हरो भिजातो। समस्त गोपी सब जखन भगवान लग में व्यक्त कऽ देलखिन जे अहाँ के अलावा हमर कोनो आश्रय नहीं है, हमर एकमात्र अहीं सहारा छी, चाहे दुनिया में भगा दी, चाहे मरैल कही, चाहे जे करैल कही, लेकिन अहाँ के त्याग नहीं कऽ सकै छी हमसब। तो भगवान बुझि गेलखिन जे एकमात्र आश्रय हमही छियनि। तो भगवान सबके स्वीकार केलखिन। स्वीकार तऽ कऽ लेलखिन भगवान, लेकिन दुनिया के बड़ा विडंबना छै, स्वीकार कला के बादो जीव के अभिमान आबि जाइ छै मन में। भगवान हमरा एहि दुआरे कृपा केलनि जे हमरा में पहिले से क्वालिटी रहै, ताहि दुआरे हमरा जे ई प्रतिष्ठा भेटल से हमर क्वालिटी दुआरे। हमरा जतेक सुंदर मकान देखै छियै से जे परिश्रम केलहुँ ताहि दुआरे। अरे महाराज, सब किछु डिपेंड करै छै भगवानक कृपा पर। एक रति कृपा हटा लै छथिन तऽ सब ध्वस्त भऽ जाइ छै। रावण के जे साम्राज्य रहनि से बिना भगवानक कृपा के, अहाँ सोचियौ तऽ, भगवान नहि कृपा करथिन तऽ ब्रह्मा जी आबि कऽ वरदान दऽ देथिन? संभव छै? आ जाहि दिन भगवान के लेबाक रहनि ताहि दिन छीन लेलखिन। भगवाने के कृपा रहनि जे विभीषण जी महाराज के भगवान देखियौ जीवन में दुख भेलनि, दुख भेलनि तऽ भगवान भेट गेलखिन, आ भेट गेलखिन तऽ लंका के राज शाश्वत रूप से भेट गेलनि। जो संपत्ति शिव रावण ही दिन दिए दसमाथ, सो संपदा विभीषण ही सकुच दिन रघुनाथ। हमरा के जीवन के जे किछ है ने, वो सब अपन अपन इष्ट पर में पूरा डिपेंड करिए। तैं कखनो भूल चूक से ई मन में भाव नहीं आबि जाए जे ई हम केलहुँ तै भऽ गेल। ई तऽ माया छियै, लोक के विश्वास करा दै छथिन हम ही कऽ रहल छी। ओहो नहीं रहतै। तर्क संग्रह में देलकै मायो भेनाइ जरूरी छै, नहीं तऽ लोक किछु करबे नहि करतै, छोड़ि देतै सब चीज, सब बाबाजीए भऽ जेतै। कहतै जहन भगवाने के भरोसे चल, बाबाजीए बनि जाइ छै। तऽ माया महारानी सबके काज करबैत रहै छथिन, करते रहो, करते रहो, मन में अभिमान पोसि लै छै लोक। लेकिन महाराज, आइ गोपी सब कहै छथिन जे हमर आश्रय अहाँके, लेकिन जखन भगवान स्वीकार केलखिन तऽ ओहि गोपी सबके सबके अभिमान आबि गेलै, जैं एतेक सुन्दर छी ने तैं भगवान एक्सेप्ट केलथि हमरा सब। आब देखियौ, अभिमान आबि गेलै गोपी के। भगवान के अभिमान प्रिय नहि छै। निर्मल मन जन सो मोहि पावा। भगवान ओहि गोपी के ओतहि छोड़ि कऽ नचैत गबैत भागि गेलखिन, अलक्षित भऽ गेलखिन। तत्रैवान्तर्धीयत प्रश्माय प्रसादाय तत्रैवान्तर्धीयत। भगवान प्रेम के और बढ़बै के लेल कहलखिन एखन प्रेम में कमी छै कतौ ने कतौ, तैं अभिमान एलै हन। ओ प्रेम के बढ़बै के लेल और ओहि अभिमान के तोड़ै के लेल भगवान अलक्षित भऽ गेलखिन। भगवान जखन अलक्षित भऽ गेलखिन तऽ गोपी सब हुनकर वियोग में पागल भऽ कऽ तड़पऽ लगलखिन, वन वन जाकऽ ताकऽ लगलखिन भगवान के। अनेक वन में जाकऽ, जंगल में जाकऽ भगवान के ताकै छथिन। ढूंढा गली गली में, ढूंढा डगर डगर में, मधुबन हमें बता दो कान्हा कहाँ मिलेंगे। मुरली बजा के मोहना क्यों कर लिया किनारा। अपनों के साथ ऐसा व्यवहार है तुम्हारा। आब जखन आत्मग्लानि भेलनि और वियोग में जखन आँखि से नोर बहलनि तखन अभिमान गलि गेल। अभिमानी जीव के आँखि से नोर नहि बहै छै। जकरा हृदय में करुणा नहि छै तकरा के आँखि से नोर बहत? आँखिक नोर ककरा हृदय से बहै छै महाराज? जकरा हृदय में करुणा छै। अभिमानी पुरुष नहि कनि सकै, ओ कनबै छै लोक के, कनी नहि छै, दोसरे के कनबै में ओकरा नीक लगै छै। जखन गोपी सबके खूब वियोग भेलनि तऽ कनलखिन बैस के, जे कहू तऽ एतेक सौभाग्य भेट गेल, आ भेटलाके बाद अभिमान किया कऽ लेलहुँ हमसब? तखन पागल भऽ गेलखिन सब, जंगले जंगले जाके ताकै छथिन, लेकिन जखन भगवान नहि भेटलखिन तऽ महाराज पुनः पुलिनमागत्य कालिन्द्या कृष्ण भावना समवेता जगुः कृष्णम तदा गमन कांक्षिता। रमण रेती सुनित हेबै, रमण रेती, रमण रेती पर आबि के सब गोपी सब वृंदावन जमुना जी के पुलिन पर आबि के सब गोटे बैस के एक स्वर में भगवान के पुकार केलखिन। तखन स्मरण एलनि जे भगवान कहै छथिन जतऽ हमर लोक कीर्तन करै ओतै हम छी, और कीर्तन सब चीज के प्रायश्चित छियै। भगवान के कीर्तन करियौन, सब अहाँके जे त्रुटि है से समाप्त भऽ जायत। नाम संकीर्तनम यस्य सर्व पाप प्रणाशनम, अंतिम श्लोक छियै भागवत के। भगवान के नाम कीर्तन सब पाप के नष्ट कऽ दै छै। सब बैस के एक स्वर में कीर्तन केलखिन, वएह कीर्तन के नाम छै गोपी गीत। गोपी सब कहै छथिन महाराज जयति तेधिकम जन्मना व्रज श्रयति इंदिरा सस्वदत्रहि, जयति तेधिकम जन्मना व्रज श्रयति इंदिरा सस्वदत्रहि, द्वैत दृश्यता दीक्षितावकाश द्वैता सभस्त्वां विजिह्वते, द्वैत दृश्यता दीक्षितावकाश द्वैता सभस्त्वां विजिह्वते। शरद उदासये साधु जात सत, सरसी जोतर श्री मुषादृशा, सूरत नाथ ते अशुल्क दासिका, भरत निर्मतो नेह किंबधा, विश्वजलाप्यया राक्षसा, वर्षमाता द्वैताना, विस्मयात्मजा विश्वतो भया, विषमते वयं रक्षिता। न खलु गोपिका नंदनो भवा, न किल देहिना अंतरात्म दिखन सार्थी तो विश्वगुप्तये, सतगुरुदेवा सात्वता रक्षिता वयं ऋषिधूयते, चरणमीयुषा संस्कृते भया, परसरोरुहं कान्तकामदं, शिरसि देविनः श्रीकरग्रहं, ब्रज जरार्तिहन् वीर्योषिता, निज जनस्म्य ध्वंसनस्मिता, भज सखे भव किङ्करिस्मनो, जलरुहाननं चारुदक्षय, जयति तेऽधिकं जन्मना व्रज, श्रयति इन्दिरा शश्वदत्रही, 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 शश्वदत्रही। गोपी सब गोपी गीत 19 टा श्लोक में गेलखिन हैं। समय के अभाव रहे छै तैं ओतेक नहि भऽ पाबै छै। संस्कृत श्लोक के रूप में गोपी सब कहै छथिन जयति तेधिकम जन्मना ब्रज, जाहि दिन से अहाँके ब्रजमंडल में अवतार भेल, जन्म भेल, ताहि दिन से ब्रजमंडल वैकुंठ से श्रेष्ठ भऽ गेल। ताहि दुआरे वैकुंठ के जे स्वामिनी छथि लक्ष्मी जी, एहि ब्रजमंडल के कण महालक्ष्मी जी जे चंचलायमान छथि, चलायमान लक्ष्मी, चला लक्ष्मी एहि ब्रजमे आबि कऽ अचला भऽ गेलथि, एते आबि कऽ वास कऽ गेलथि। हे श्याम सुंदर कन्हैया, हे ब्रजमंडल के गोपी सबके देख कऽ अहाँके एको रत्ती दया नहि लागे? अहाँ तऽ कखनो गाय के छोड़े नहि छियै। गाय चरै लए जाइ छियै तऽ पाछू पाछू रहै छियै, गाय कहीं कतौ जंगल में फंसि नहि जाय। तऽ वएह ब्रजमंडल के गोपी हमसब छी, गाय सनक नहि लगै छी हमसब? हमहूँ सब तऽ गाये छी अहाँके, हमर सबके रक्षा नहि करबै अहाँ? यदि एना छोड़ि के चलि जेबै तऽ कहू जे अहाँके दरबारमे के आयत, के अहाँसँ प्रेम करत? प्रेम करैके इएह सजा छियै कि अहाँसँ प्रेम करैके लेल दुनियाके सबटा सुखके छोड़ि देलियै। हे गोविंद, घरके छोड़ि देलियै, पति स्वामी साउस ससुर ननैद सब लोक लाज के त्याग कऽ लेलहुँ जे एकमात्र जीव के कर्तव्य छियै जे भगवान के सेवा करी, तऽ अहाँके शरणमे हमसब एलहुँ। लेकिन ई नहि बुझलियै जे अहाँ एतेक निष्ठुर कठोर भऽ जाय। अहाँ सब प्रेम कऽ के हमरा सबके इएह सजा भेट रहल है। मैं तो तुम संग नैन मिला के हार गई सजना। अहाँ से प्रेम कलहुँ और प्रेम के कारण है हमरा सबके आँखि से नोर बहि रहल है, नोर पोछैयो वाला कियो नहि। की अहाँके लगैए जे अहाँ हमरा सबके छोड़ि के चलि जाए? हमरा ई विश्वास है कतौ न कतौ और से अहाँ देख रहल छी हमरा सबके, कियाकि हमरा सबके त्याग अहाँ नहि कऽ सकै छी। हे ब्रजवासी के त्याग नहि कऽ सकै छी। अगर त्याग करितियै तऽ जखन अघासुर बकासुर एलै तऽ किया नहि त्याग केलियै? ओहि कलाम के बचा देलियै, कालिया नाग के जहर से बचेलियै। राक्षसेटा हमर सबके शत्रु नहि भेल, देवतो शत्रु भऽ गेला। इंद्र सो भयंकर बरखा कऽ देलखिन तऽ गोवर्धन पर्वत के उठा लेली। किया उठलियै गोवर्धन पर्वत? जखन अहाँके प्रेमे नहि है गोपी सबसे तऽ गोवर्धन पर्वत उठेलियै ककरा लेल? विश्व जलाप्ययाद वर्ष मारुता विद्युतो नला। जखन बड़का ठनका खसैत रहे, भयंकर मेघ वर्षा होइत रहे, ओहि कला में अहाँ किया रक्षा के लिए से कहू? इएह दिन के लेल ओतऽ जान बचा लेलियो, एतऽ मारि देबो। बकरी पर में केओ अटैक करै छै तऽ चरवाहा दौड़ जाइ छै मारे के लेल। अब जखन फेर अपना मोन भेल तऽ राम नाम सत्य है। ई तऽ प्रेम वएह वाला भेल। छागर के पोसू, खूब प्रेम से रंग बिरंग चीज दियो, आ समय ले तखन काटे कला में दया ने। अहूँ के एहने लक्षण भऽ गेल हमरा सबके लागि रहल, लेकिन हमरा नहि लगे ई स्वभाव देव यशोदा मैया के बेटा के छलै। यशोदा मैया के बेटा की लक्षण नहीं, क्योंकि यशोदा मैया के दूध, यशोदा मैया के स्वभाव, नंद बाबा के स्वभाव एहन स्वभाव। फिर अहाँके स्वभाव एहन केना भऽ गेल? ई स्वभाव कतऽ से आयल अहाँके से हमरा कहू। राधो रानी के तऽ एहन स्वभाव नहि छै। राधा रानी तऽ करुणामयी कृपामयी छथिन, और अहाँके जे संग रखने छथि से इएह गुण द्वारे अहाँके रखने छथि संगमे 24 घंटा। ई अहाँके नटखटपना कतऽ से आबि गेल से हमरा कहू। जकरे से प्रेम तकरे दर्द दै छी अहाँ, ई तऽ बढ़िया नहि भेल। अहाँके यादमे, अहाँके प्रतीक्षामे दिन राति अपन नैन के पसारने रहै छी, आब हेतै, आब हेतै, आब हेतै। भोर जाइ छी अहाँ गैया चरबैके लेल तऽ भोरसँ तकैत रहै छी साँझ कखन एतै जे ओ नंद कुमार ब्रजराज एतै तऽ हुनकर दर्शन है। अहाँके दर्शन करैके लेल हमसब छटपटाइत रहै छी। हरि दर्शन की प्यासी अखियां, हरि दर्शन की प्यासी, देखन चाहत कमल नयन को, निस दिन रहत उदासी। केसर तिलक मोतियन के माला, वृंदावन के बासी। नेह लगाए त्याग गए तृण सम, डार गए गल फांसी। अखियां हरि दर्शन की प्यासी। आस प्रेम कलो तकर सजा इएह छियै। हे नंद लल्ला, अहाँ अपना आप के पर पुरुष किया बुझै छी? अहाँ परम पुरुष छी। बिखन सारथि तो विश्व गुप्त। ब्रह्मा जी के एकटा नाम छनि बिखन। बिखन मने ब्रह्मा जी। तऽ जखन ब्रह्मा जी अहाँके पुकार केलथि तखन अहाँ एलहुँ एतऽ, नहि तऽ ओहिना नहि आयल छी अहाँ। बिखन सारथि तो विश्व गुप्त। सख उदयवान सात्वताम कुले। अहाँके जे यदुकुल में जे जन्म भेल है से ओहिना नहि। जखन ब्रह्मा जी देवता सब पुकार कले क्षीर सागर पर जाके, तखन अहाँ धरती पर अवतार लेने छी। अहाँके हम चिन्है छी, अहाँ सामान्य व्यक्ति नहि छी। मने गोपी सब ई कहै छथिन, ई नहि बुझबै अहाँ जाके सामान्य व्यक्ति बुझि के ये राजा के बेटा छथिन, हिनका सब प्रेम कर तो खूब गाना गुड़िया भेट जेतौ। नहीं, सूरतनाथ ते अशुल्क दासिका, हम सब अहाँके बिना मोल के दासी छी। नौकर सेवक मंत्र रहै छै से बुझल है? नौकर रहै छै दरमाहा पर आ सेवक होइ छै निष्काम भाव से सेवा करै छै। ओना कहि दै छै ओकरो सेवके, लेकिन वास्तविक में सेवा सबते सेवक धर्म कठोरा। भरत जी महाराज कहलखिन ना भगवान से, सबते सेवक धर्म कठोरा। जनक जी कहलखिन, यदि अहाँ प्रेम करै छियनि राम जी से, तऽ अहाँ राम जी के परास्त करऽ चाहै छियनि अपना प्रेम से, जे राम जी वापस अयोध्या चलि जायत, गद्दी पर बैस जायत, जे भरत जी के जीत भऽ जेतनि, हम जीत गेलहुँ, हम अपना प्रेम के वश में राम जी के आनि लेलियनि। ई तऽ प्रेमी के लक्षण नहि भेलै यौ। प्रेमी तऽ सब किछु हारि जाइ छै अपना प्रेमी के चरण में जाके, जे सब किछु हारि के हमर प्रेमी जीत जाए। हम सब सदैव मंगल कामना करै छी जे हमर भगवान जीते, हमर भगवान के विजय होइन। ताहि दुआरे हम अहाँ जय जय हुनकर करै छियनि। वृंदावन बिहारी लाल की जय, जे हुनकर जय होइन। भगवान के जय जय हेतनि तखन ने हमर सबके जीवन सुखमय रहत, आनंदमय रहत। तैं भगवान के जयकार कयल जाइ छै। श्री राधा विजय तो श्री राधा कृष्णो विजयते तराम, श्री जानकी बल्लभो विजयते तराम, हुनकर सदैव विजय होय। हम सब बिना मोल के दासी छी अहाँके। आइ तक कहियो अहाँ से किछु मंगलहुँ से हमरा कहू तो? भगवान कहलखिन तखन आयल किया छी अहाँ सब? अहाँके मंद मुस्कान देखैके लेल, अहाँके जे चेहरा पर हंसी रहैए ओहि हंसी के देखैके लेल, जे हमर सबके क्रियाकलाप से अहाँ प्रसन्न भऽ जाए। तैं भागवत के मूले में देलखिन है जे भक्ति ककरा कहै छै, तऽ भगवान हमरा सब पर प्रसन्न भऽ, बस बस भगवान के मन खुश भऽ जाए, एहिके अलावा भगत के जीवन में और किछु नहीं चाहिए। हे श्याम सुंदर कन्हैया, हमरा सबके कष्ट एहि बात के भऽ रहल है जे अहाँ जंगल में जे घूमि रहल छी, अहाँके पैर में रोड़ा पाथर गड़ित है, कांट गड़ित है, कतेक कष्ट होइत है। नहीं दर्शन देव न तो चलि जाओ, वापस वापस चलि जाओ गाम पर में, लेकिन अहाँ अपना आपके कष्ट नहीं दियौ। ई जखन कहलखिन तो भगवान प्रकट भऽ गेलखिन। तेहि अवसर तीन मध्य कहाई, तेहि अवसर तीन मध्य कहाई, मृदु मुस्कात प्रगट भे आई, मृदु मुस्कात सुफल मनोरथ सब कह दीन्हा, सफल मनोरथ सब कह दीन्हा, परसी सबहि हरि बहु सुख दीन्हा। नहीं अवसर तिन मध कहाई, नहीं अवसर तिन मध, मृदु मुस्कात प्रगट भे आई, मृदु मुस्कात प्रगट भे आई, नहीं अवसर तिन मध कहाई, ओ मध कहाई, ओ मध कहाई। भगवान प्रकट भऽ के सबके मन के मनोरथ के पूर्ण कऽ देलखिन। भगवान कहलखिन गोपी हम कतौ गेल नहि रही, अहाँ सबमे प्रेम के बढ़बै लए हमहूँ की केलहुँ तऽ एकटा चुनरी खसल रहै से ओढ़ि कऽ अपन कनिया बनि गेलहुँ, और अहींके पाछू पाछू हमहूँ चलैत रही, ई देखैके लेल जे देखिए गोपी सब हमरा से कते प्रेम करैए। एहि दुआरे चलि गेलहुँ जे कहीं हमरा छोड़ि कऽ अहूँ सब नहि तऽ अपन भागि जायब, भागि गेला तऽ हमसब चलिए जाइ छी, बाजा बंद मखान बंद। वएह जांच करैत रहे। भगवान कहलखिन हम बुझि गेलियै दुनियामे अहाँसँ बेसी केओ प्रेम नहि कऽ सकैए। न पारे हम निर्बद्ध संयुजाम सुसाधु कृत्यम विविधायुषा विवह। आब जे एतेक काल ई सब जे पागल बनि कऽ जे बौएलखिन तऽ सबटा श्रृंगार तऽ उजड़ि गेलै। तऽ भगवान सबके अपना हाथसँ श्रृंगार कऽ देलखिन। देखियौ, एकटा झुमका पहिर कऽ आयल रहथिन, एकटा कान ओहिना रहै, भगवान दोसर झुमका ओहिने देलखिन। एकटा पैर में पायल रहनि, एकटा पैर में पायल नहीं रहनि, भगवान दोसर पायल देलखिन। तो दुनिया में भले अहाँ केहनो छी, लेकिन भगवान के शरण में चलि जायब तो भगवान सब ठीक कर देते। खाली शरण में चलि जाइए, भगवान सब ठीक कर दै छथिन। तो बड़ा प्रेम भाव से महाराज भगवान के शरण में गेलखिन और सब गोटे के भगवान पकड़ के अब रास में गेले। रासोत्सव उत्सव प्रारंभ भेलै। संप्रवृत्तो गोपी मंडल मंडित योगेश्वरेण कृष्णेण ताषाम मध्ये द्वयोर्द्वयो। आब देखियौ, एते काल तऽ एकटा कृष्ण जी रहथिन, आब एकटा गोपी पर buy one get one free. एक गोपी दूटा कन्हैया दुनू दिस से जिमरे तकै छथिन तिमरे भगवान। अब जतेक गोपी रहथिन तकर दुगुना भगवान प्रकट भऽ गेलखिन। लिअ कतेक ले। भगवान जहन दै छथिन तऽ छप्पर फाड़ि के दै छथिन। भगवान के घर में भस के कनी देरी भऽ जाए, हमर अहाँ के कारण, भगवान के कारण नहीं, हमर अहाँ के जे कर्म है ताहिमे त्रुटि के कारण, लेकिन भगवान जहन दै छथिन करकरा के दै छथिन महाराज। अब तो बड़ा प्रेम भाव से सबके संगे भगवान महाराज केलखिन हैं। आकाश में सैकड़ों विमान आबि गेलै, देवता अपन पत्नी के संगे एलै तो स्वर्ग से वो महाराज के देखे के लेल। ऐसो रास रचो वृंदावन बज रही पायल की झनकार। ऐसो रास रचो वृंदावन बज रही पायल की झनकार। हो ऐसो रास रचो वृंदावन बज रही पायल की झनकार। हो ऐसो रास रचो वृंदावन बज रही पायल की झनकार। पायल की झनकार बज रही पायल की झनकार। हो पायल की झनकार बज रही पायल की झनकार। हो ऐसो रास रचो वृंदावन बज रही पायल की झनकार। हो ऐसो रास रचो वृंदावन बज रही पायल की झनकार। ओ जमुना मैया कल कल नाचे, जमुना मैया कल कल नाचे, जमुना मैया कल कल नाचे, यमुना मैया कल कल नाचे। श्री वाणी इंद्रादिक नाचे, श्री वाणी इंद्रादिक नाचे, श्री वाणी इंद्रादिक नाचे, घुंघरू खूब छमा छम बाजे, घुंघरू खूब मधुर मधुर बाजे बीणा के तार। ओ बंसी बाजे मधुर मधुर बाजे बीणा के तार। ओ ऐसो राग वृंदावन बज राधे। ताली बजाओ। राधा मोहन बैगल बहिया, नाचे संग संग ले थिरकैया, नाचे संग हजारों सखिया, जामा लहंगा और चुनरिया करे सनन संसार। हो जामा लहंगा और चुनरिया करे सनन संसार। हो ऐसो राग वृंदावन। ब्रह्मा आए शंकर आए, ब्रह्मा आए शंकर आए, श्रीवाणी इंद्रादिक आए, दर्शन करने नारद आए, दर्शन करने नारद आए, संग में हनुमत जी को लाए, संग में हनुमत जी को भरत गान सप्त स्वर सुमनों की बौछार। हो भरत गान गंधर्व सप्त स्वर सुमनों की बौछार। हो ऐसो राग पायल की, हो ऐसो राग, हो ऐसो राग। बज रही पायल की झंकार, ओ बज रही पायल की झंकार, ओ बज रही पायल की झंकार, ओ बज रही पायल की झंकार। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। एहि तरह महाराज भगवान सबके अपना हृदय में स्थान दिलखिन। जन्म जन्मांतर के जे प्यास रहनि ओ प्यास है समाप्त भऽ गेलनि। राजा परीक्षित कहै छथिन, अहाँ कहै छियै भगवान धर्म के स्थापना करै लए अबै छथि, हम देखै छियै तऽ दोसर के स्त्री संगे नाचि रहल छथि। संस्थापनाय धर्मस्य प्रशमाय तरस्य च अवतीर्णो हि भगवान अंशेन जगदीश्वर। स्वकथम धर्म सेतु नाम कर्ता भर्ता विरक्षिता। कना मानबनि भगवान छिया। सुखदेव जी महाराज कहलखिन, अहाँके पहिले कहि देने छी शिशुपाल महाराज के उद्धार के प्रसंग में जे जकर जेहन भावना ते अनुसारे भगवान को सेवा पूजा करै छै। मीराबाई पति मान के भगवान के पूजा केलखिन, भगवान अबै छलखिन हुनका सब पति रूप में। यशोदा मैया पुत्र रूप में भगवान के भक्ति केलखिन। कंस महाराज अपन दुश्मने मान के हुनकर पूजा केलखिन, शत्रु मान के। तो गोप्य कामात भयात कंसो द्वेषा चेद्यादेव नृपा। सबके भजन करे के तरीका अलग अलग होइ छै। हाँ देखे देबै भक्ति करे के सबके अलग अलग तरीका छै कि नहीं? एक रंग देखबै सब अलग अलग, चाहे संप्रदाय अलग अलग छै। एक सूत्र में सबके बांधल नहीं जा सकैया, सब अपन माथे रगड़ के पीट लेते यार। तैं अलग अलग संप्रदाय भऽ गेलै यार। जिनका जे मन रुचि लगे से संप्रदाय पकड़ू आ खूब प्रेम से पहुंचबै तऽ एके जगह, ओतऽ तऽ झगड़ा नहीं हेतै, लेकिन एतऽ दुनिया में सब माथा पीट लेते यार। ताहि दुआरे अलग अलग संप्रदाय बनि गेलै। भगवान पूर्णावतार छथि, परिपूर्णतम ब्रह्म छथि। आ ओ महाराज हुनका सब चीज करे के अधिकार छनि। सृष्टो या सर्ग रूपा जगत बन विधो पालनी या चरोत्री देवी भागवत में कहै छथिन ओ भगवती जगदम्बा के पूर्ण अधिकार छनि, ओ जना चाहथिन से कऽ सकै छथि। भगवान समर्थवान छथि, महापुरुष छथि। वंदे महापुरुष ते चरणार बिंदे बिंदु। भगवान सब किछु करे के सामर्थ्य राखै छथि। जेना महादेव के सामर्थ्य छनि कालकूट जहर के पीबै के, लेकिन महादेव के चेला छी तऽ हमहूँ जहर पीब तऽ पी के देखियौ, तखन देख लियौ। समरथ के दुख नाही गोसाई, रवि पावक सुर सरी की नाई। समर्थवान के दुख नहीं छनि। सूरज भगवान डबरा के पानि सेहो सोखि लै छथिन आ बिसलेरी के पानि कतौ राखल रहतै रोड पर मे तऽ ओहो पी लेथिन। अग्नि में चानन के लकड़ी आ खचर लत्ती जे दऽ देबै ओ खा लेथिन। गंगा महारानी में शराबी सेहो जाइ छै स्नान करै लए आ धर्मात्मा सेहो जाइ छै स्नान करै लए। ओ सबके पचबै के हुनका सामर्थ्य छनि, कियाकि ओ भगवान छियै, भगवान के सब अधिकार छनि। अगर महाराज वह कऽ सकै छथि जे 7 दिन 7 राति तक गोवर्धन पर्वत के उंगली पर उठा सकै छै, जे कालिया नाग के फण पर नाचि सकै छथि, वएह पर ब्रह्म परमात्मा रास कऽ सकै छथि। एकर अनुकरण सब नहि करे, ई अनुकरणीय नहि छियै। तऽ ओ रास केलखिन तऽ हमहूँ 10टा स्त्री के जमा करब नहि चले, नहि, संसारक लोक करत ओकरा कलंक लागि जेतै, ओकर नाश भऽ जेतै। लेकिन भगवान तो भगवान छियै। और एतऽ गोपी और भगवान में कोनो भेद नहीं छनि, एके तत्व दुनू गोटे छथिन महाराज। ताहि दुआरे भगवान ई लीला केलखिन हेँ। धर्म व्यतिकरो क्रमो दृष्टो ईश्वरानाम च साहसम। भगवान सब किछु कऽ सकै छै। मीराबाई जहर पी गेलखिन, अब एकर मतलब सब मीराबाई भऽ जेतै, सब जहर पी ले, संभव नहीं छै। विक्रीडितं ब्रजवधूभिरिदं च विष्णु श्रद्धान्वितोऽनुसृणुयादत वर्णयेद यः। जे व्यक्ति महाराज के कथा के सुनै छथि प्रेम से, हुनकर हृदय में जे दुर्गुण छनि, काम वासना नष्ट भऽ जाइ छनि आ भगवान के भक्ति के प्राप्ति होइ छनि। भगवान आगू सुदर्शन नाम के अजगर के उद्धार, शंखचूर नामक राक्षस, अरिष्टासुर नामक राक्षस, केसी नामक राक्षस और व्योमासुर नामक राक्षस सब जे एलखिन, भगवान पर में अटैक केलखिन, भगवान सबके समाप्त कऽ के उद्धार केलथि। कंस महाराज चिंतित भेलै तऽ देवर्षि नारद जी आबि कऽ मंत्र देलखिन। अहाँ बुझि रहल छियै ने जे काल के? देवर्षि नारद जी कहलखिन हमरा बुझल है अहाँके काल के छियै और कालक माय बाप के छथिन सेहो बुझल है। ई जे अहाँके बहिन बहिनो बैसल छथि एतऽ सभामे, इनके अष्टम पुत्र कृष्ण छथिन। कंस महाराज कहलखिन बंदी बना लो। कहलखिन हिनका बंदी बनेला से नहि किछु हैत, काल तऽ अहाँके कृष्ण छथि ने, हुनका बजाउ या तऽ अपने जाके मारू। तऽ नहि, हमरा तऽ श्राप पड़ल है, हम वृंदावन नहि जा सकै छी। कंस के श्राप रहे तऽ वृंदावन जेतै तऽ ओतहि मरि जेतै। शांडिल्य मुनि 10,000 वर्ष तक वृंदावन में बैस के भजन केलखिन आ ब्रह्मा जी से वरदान मंगलखिन जे कंस एतऽ नहि आवे, आ आयत तऽ ओकर माथा सहस्र टुकड़ा भऽ जाओ। तैं ओ सबके पटवे, लेकिन अपने नहि गेलै कहियो। गेलै कहियो? संभव नहीं रे महाराज। बोले ब्रह्म से भक्त वत्सल भगवान की जय। कहलखिन तखन की करी? तो कहलखिन अक्रूर जी महाराज के पठाओ पत्र द्वारा, आ हुनका द्वारा कृष्ण बलराम के बजाओ, धनुष यज्ञ के तैयारी करू, मेला लगा दियो। कौतुक प्रिय कृष्ण, उनका मेला बड नीक लगी छै, मेला सब चीज जे छै श्रृंगार हुनका। जलधारा प्रियो शिव, जलधारा भोला बाबा के बड नीक लगे छै ने, लड्डू गोपाल जी के श्रृंगार बड नीक लगे छै। भगवान के जतेक श्रृंगार कऽ देबनि हुनकर ओतेक मोन गदगद भऽ जाइ छै। महामाया के श्रृंगार, राजसी पोशाक, हुनका राजसी पूजा हुनका बड़ा नीक लगे छै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तो बड़ा प्रेम भाव से अक्रूर जी महाराज के बजा के पत्र दिलखिन। अक्रूर जी सोचे छथि इहो बहाने से तऽ कम से कम हुनकर दर्शन भऽ जायत हमरा। और इमहर नारद बाबा आबि गेला ब्रज, गैया चरबै लए भगवान गेल रहे आ गैया चरा के एलखिन गौशाला में, क्या करे के नहीं सुस्ताइ छै लोग बाहर में, तो भगवान बाहर में सुस्ताइत रहथिन यमुना नदी के कात में। वह काल में देवर्षि नारद बाबा एलखिन। एक बार नारद ब्रज आए, एक बार नारद ब्रज आए, एक बार नारद ब्रज आए। अलौकिक लीलाकारी। परम अलौकिक लीला भारी। सखी सो प्रियतम राधा प्यारी। सखी सो प्रीतम राधा प्यारी। देवर्षि नारद जी के दर्शन भेलनि भगवान के। भगवान बड़ा स्वागत केलखिन नारद जी के। बाबा दंडवत प्रणाम, ठीक छियै ने, कुशल मंगल? कहलखिन सरकार खूब बढ़िया छी, लेकिन हमर एकटा चेला के बड टेंशन रहै छै। आ ओ चेला के टेंशन से गुरुओ जी के टेंशन, हमरो टेंशन भऽ गेल। अहाँके चेला के की होइ छै? ओ चेला के की कहू, बड़ा कष्ट छनि, बड़ा दुख छनि, कनि अहाँ कृपा करियौन, हुनकर उद्धार कऽ दियौन हमर चेला के। नारद भगवान कहलखिन पहिले कहू तऽ अहाँके चेला के छिया? और के? कंस महाराज। कनि कंस महाराज के उद्धार कऽ दियौन। अब बहुत दिन तक हुनका रखलियै, आब हुनका उद्धार कऽ दियौन। हे ओ दिन राति अहींके याद करै छै। नारद जी कहै छथिन वास्तविक सत्य रहे, कंस महाराज के जाहि दिन से आकाशवाणी में भगवती जगदम्बा कहलखिन, ताहि दिन सो महाराज दिन राति डर रहे छै ओकरा, कृष्ण हमर शत्रु छियै, कृष्ण हमर शत्रु छियै। ताहि दुआरे ओकरा चलैत उठैत खाइत पिबैत बैसैत हरदम भगवान के नामे ओकरा मुंह से निकलैत रहै छै, कृष्ण मेरा काल है, कृष्ण मुझे मार देगा, कृष्ण मार देगा, मारि देतै, मारि देतै। तऽ दिन राति अरे महाराज कहुना के तऽ भगवानक नाम लै छै ने, चाहे मोन से लो चाहे कुमोन से लो। ताहि दुआरे भगवानक नाम ले में कमेंट नहीं करियो। गोस्वामी वाली लिख देलखिन है, भाय कुभाय अनख आलसहु, नाम जपत मंगल दिशि दसहु। भगवानक नाम कहुना के लोग लेते कल्याणे हेतै, ओकर कल्याणे हेतै। महाराज सुतल में देखै छियै बच्चा के माय खुआ दै छै से पेट में चलि जाइ छै। अन्हार में बैसल बैसल चोरा के आइ काल्हि लोक आम खा लैए। हैं की बलराम जी, अन्हारो में बनू ओहि कला में कहू तऽ केना चलि जाइ छै मुँह में, चलि जाइ छै मुँह में, कियाकि ओकरा रास्ता देखल छै हाथ के कतऽ जेबाक छै। ठीक तहिना भगवानो के नाम में पावर छै महाराज, चाहे जना कर लियो तना को कल्याण कर दै छै महाराज। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। भगवान आश्वासन दऽ देलखिन। देवर्षि नारद जी एतऽ से चलि गेलथि। अक्रूर जी महाराज विदा वाला पत्र लऽ कऽ अक्रूरो पिछताम रात्रि मधुपुरियाम महामति उषित्वारथमास्थाय प्रयो नंद गोकुलम। अक्रूर जी महाराज राति बिता के भोरे भोर रथ पर बैस के और नंद बाबा को गोकुल के लेल विदा भेलथि। हम जखन विदा भेलखिन तऽ रास्ता में सोचै छथिन जे हमर कोन एहन पुण्य रहै जे आइ हमरा भगवान के दर्शन के लाभ लिखल। किम मया चरितं भद्रं किं तप्तं परमं तपः किं वात्याप्यर्हते दत्तं यद्रक्षाम्यद्य केशवम्। हम कोन एहन पुण्य केने रही, कोन एहन तपस्या, कोन एहन व्रत केने रही जे आइ एहि नयन से श्याम सुंदर कन्हैया के हमरा दर्शन प्राप्त भेल। हे लोक कहै छै कंस पापी है, लेकिन हमरा लेल तो नीक भऽ गेल। आइ जे हमरा ओ पत्र देलक, दोसरो के दऽ सकै छै। तऽ जै हमरा पर उपकार केलक तै ने भगवान के दर्शन हैत। तऽ हमरा लेल कंसो खराब नहि छै। भगवान के भक्त के लेल केओ खराब नहि छै। ककरो से दुश्मनी के भाव नहि ओकरा रहै छै, ककरो से दुश्मनी के भाव नहि। कियाकि भगवान कपिल उपाख्यान में कहै छथिन जे ककरो से अहाँ प्रेम करै छियै तऽ हमरे से प्रेम करै छियै अहाँ। कियाकि जै ओकरा हृदय में हम छियै तैं ओकरा प्रति अहाँके प्रेम भेल। अरे दुश्मनी करै छियै तऽ हमरे से दुश्मनी करै छियै अहाँ, ओकरा से नहि करै छियै अहाँ। कियाकि यदि हम हृदय से निकलि जेबै आ यदि प्राण निकलि गेलै तखन दुश्मनी। तऽ प्राण रूप में भगवान छथिन तैं हमरा अहाँके प्रेम होइए, तैं दुश्मनी होइए, तैं भगवाने से प्रेम, भगवाने से दुश्मनी। तैं क्या दुश्मनी? ई सोचैत सोचैत अपन एलखिन। रास्ता में फेर सोचै छथिन हम तऽ कक्का सेहो एबै, हम जखन जेबै तऽ श्याम सुंदर कन्हैया हमरा कक्का कक्का कहि कऽ बड्ड स्वागत करथिन। ओ कक्का बैसू, एहि पर सुतू, थाकि गेल आयब, एना ई ओ बहुत तरहक मोनमे कामना। यद्यपि भगवान के भक्ति में भगत के कोनो कामना रहै नहि छै, सबटा भगवान पूरा कऽ दै छथिन, लेकिन जे जे मनोरथ मनमे केलखिन से जखन ई एलखिन भगवान लगमे तऽ भगवान ओ पूरा कऽ देलखिन। साँझ समय वृंदावन आवा, साँझ समय वृंदावन आवा, वृंदावन आवा, साँझ समय वृंदावन आवा। शोभा निरख परम सुख पावा, शोभा निरख परम सुख पावा। कृष्ण सकल उर अंतर जामी, कृष्ण सकल उर अंतर जामी। जानी ले हूँ आपन अनुगामी, जानी ले आपन अनुगामी। धन्य धन्य अक्रूर उदारा, धन्य धन्य अक्रूर उदारा। जिन प्रभु पद रज प्रेम अपारा, जिन प्रभु पद रज प्रेम अपारा। साँझ समय वृंदावन आवा, साँझ समय वृंदावन आवा। शोभा निरख परम सुख पावा, शोभा निरख परम सुख पावा। धन्य धन्य अक्रूर उदारा, धन्य धन्य अक्रूर उदारा। साँझ भऽ गेलनि, भोर जे विदा भेलखिन, कतनी दूरी छै मथुरा वृंदावन के? हाँ? 9 किलोमीटर केवल छै दूरी। लेकिन महाराज भोर विदा भेलखिन रथ पर में, वायु वेग से चले वाला रथ, आ तकरा लागि गेलै साँझ। या साँझ लगलै, ओ जे बैसै छथिन तऽ ततेक सोचऽ लगै छथिन, रथ चलिते नहि छै आब। घोड़ा के जखन लगाम कसबै तखन ने दौड़तै हो। बैस के अपन ध्यान करऽ लगै छथिन, भगवान के रूप माधुरी के दर्शन करैत करैत बेर भऽ गेलै। फेर विदा भेलखिन तऽ जमुना नदी के कात मे आबि कऽ फेर भाव समाधि मे चलि गेलखिन। एते कन्हैया जी गाय चरबै छथिन, एते भगवान के चरण चिन्ह छनि, एतऽ ई लीला, एतऽ रास केलखिन, एतऽ ई केलखिन, सोचि कऽ डूबि जाइ छथिन। तैं साँझ भऽ गेलै। साँझ भेलै तऽ भगवान गाय के दुहाबैत रहथि गौशाला के बाहर में। पपात चरणोपान्ते दंडवद राम कृष्णयो रथातुर्मवप्लुत्य सोक्रूर स्नेह विह्वल। एतेक विह्वल भऽ गेलखिन भगवान के देख के, रथ पर से उतरलखिन नहीं, ऊपर से जंप मारि देलखिन, कूद गेलखिन, भगवान के चरण पर एके बेर खसि पड़लखिन। दंडवद राम कृष्ण यो, बलराम जी और भगवान के दंडवत केलखिन। भगवान दौड़ के आबि के भैर पांच के पकड़ के उठेलखिन। गृहीत्वा पाणिना पाणि आणयत अनयत सानुजो गृहम। अपना घर मनेलखिन, भगवान स्वागत केलखिन, आसन देलखिन, मधुपर्क देलखिन। भगवान पहिले मौध दही जे स्वागत कयल जाइ छै, स्वागत केलखिन, पूजा केलखिन। खूब सुंदर एकटा गाय गोदान केलखिन अक्रूर जी महाराज के। सुपात्र व्यक्ति बैठ जाए तो उनका दान कऽ ली। अपात्रे साच गौर दत्ता दातारम नरकम नयेत। यदि कुपात्र व्यक्ति के गोदान करी तो दाता नरक में जा पड़ै छै व्यक्ति। गरुड़ पुराण में लिख देलखिन। ककरा दान करी तकरो विचार देलखिन। जे सत्पात्र व्यक्ति छै, एहन व्यक्ति के व्यक्ति दान करै छथि। तऽ पहिलुका समय में जखन अतिथि अबै छलखिन द्वार पर में, और यदि गौशाला में गाय बेसी रहै छलै तऽ तुरंत गोदान कऽ दै छलखिन। भगवान सो सुदामा जी के गोदान केलखिन। लोक कहै छै सुदामा जी किछु देबे नहि केलखिन। लोक कहै छै ने भगवान सुदामा जी किछु नहि देलखिन, लेकिन अहाँ भागवत पढ़ियौ, जा कि सुदामा जी सनक ब्राह्मण द्वार पर एलखिन तऽ भगवान तुरंत पद्मगद्धा नाम के गैया गोदान कऽ देलखिन। एहि संसार के सबसे पैघ धन वाला वस्तु छियै गाय। सबसे बहुमूल्य वस्तु की छियै? गाय। महाभारत में कथा अबै छै, च्यवन ऋषि जमुना जी के जल के भीतर में तपस्या करैत रहे। मल्लाह सब जाल फेकल के, सब दिन अपन जाइ छै जाल फेकै लए। मल्लाह के तो कर्म छी, माछ बेच के अपन जीवन निर्वाह करैया। ओ जे जाल फेकल के तऽ महाराज आय लगले जे जाल तऽ एकदम भरिगर भऽ गेलै। तऽ सब कुटुम्ब के बजेलक, दौड़ दौड़ आय लगैया, नमहर माछ पकड़ा गेलो, ई असगर समरे वाला नहि छै। तऽ जे दियाद बाद रहे सब उपस्थित भेलै, खींचलक जाल के। जाल के जे खींचल के तऽ च्यवन ऋषि जाल में फंसि के ऊपर आबि गेलै। ओ च्यवन ऋषि जे के भीतर में तपस्या करैत रहै, वएह फंसि गेल। आब तऽ सब डर से थर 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 थर। महात्मा जी कहलखिन कोनो डरे के बात नहि, अहाँ जे माछ अनै छियै तऽ करै की छियै? तऽ सरकार जाइ छी हाट पर मे बेचै लए, आ जे नहि बिकाइ छै से राजा लऽ कऽ चलि जाइ छै। तऽ ठीक छै, हमरो लऽ कऽ चलू हाट पर मे, कियाकि अहाँके जाल मे हम आबि गेलहुँ तऽ अहाँके अधिकार भऽ गेल हमरा पर। हाट पर लऽ कऽ गेलखिन, बाबाजी के मोल लेत, सबटा और माछ तऽ बिका गेलै, बाबाजी ओहिना कोहिना। राजा साँझ में एलखिन। आ कोन राजा? राजा नहुख। राजा नहुस के नाम सुनने हेबनि, चंद्रवंश के, जिनका 6टा बेटा भेलखिन, जाहिमे एकटा बेटा ययाति, जिनकर विवाह शुक्राचार्य के बेटी देवयानी से भेलनि, आ जाहिमे यदु जी महाराज के जन्म भेलनि, जे वंश में आबि के महाराज एलखिन तऽ देखलखिन महात्मा जी च्यवन ऋषि के, तऽ बुझि गेलखिन च्यवन जी छिया। अरे सरकार, अहाँ हाट पर किया बैसल छी? ताहिमे मछहट्टा चौक पर में एतऽ किया? एना एना बात छै, ताहि दुआरे अहाँ खरीदू हमरा। तऽ सरकार, अहाँके खरीदे के सामर्थ्य ककरा छै? नहि नहि, अहाँ दाम लगाउ। तऽ कहलखिन ठीक छै, हम मल्लाह के 1000 स्वर्ण मुद्रा देलियै। कहलखिन बस एतनी हमर दाम, इएह दाम होइ हमर? आ ठीक छै, 10,000 स्वर्ण मुद्रा। एतनी? तऽ चलू 1 करोड़ स्वर्ण मुद्रा। बस एतनी? एकटा च्यवन ऋषि के दाम एतनी? तऽ कहलखिन सरकार जाउ, तहन आधा राज्य देलियै एकरा। बस आधे राज्य? तऽ सम्पूर्ण राज्य देलियै। तऽ बस एतनी हमर दाम? कहलखिन सरकार, तहन आब हमरा नहि बुझल है जे अहाँके दाम कतेक। तऽ ठीक छै, विद्वान सबके बजाउ। विद्वान सब एलखिन, पूरा ग्रंथ पुराण उल्टा पलटा के थाकि गेलथि, कतहु प्रमाण नहि भेटलै एकटा महात्मा के दाम कतेक। ओहि समय में भारतवर्ष में जेना गोकर्ण जी महाराज के गाय के पेट से जन्म भेल रहनि, तहिना एकटा गोजात नाम के महात्मा रहथिन, हुनको गाय के पेट से जन्म भेल रहनि। और एलखिन और कहलखिन जे महात्मा के दाम एकटा गौदान। अब सोचियो जे गाय, एतऽ ई नहि बुझबै जे ई ठका गेल मल्लाह सब, पूरा राज्य देल रहथिन, एकटा गाय दऽ के की हेतै? एकटा महात्मा के मूल्य एकटा गाय, कियाकि गावो विश्वस्य मातरः, गौ माता संपूर्ण विश्व के जननी छियै। एकटा गाय गोदान, सुंदर गाय, ओहि समय के गाय इनके दान केलखिन। मल्लाह सब सोचलक जी गाय लऽ के की हेतै, से बढ़िया तऽ वएह सब होइत रहै, 1000 स्वर्ण मुद्रा, 1 लाख, 1 करोड़। तऽ भेलनि जे जे महात्मा जी हमरा ई गाय दिएला, हिनके दऽ दिए गाय, ई लऽ के की करब? महात्मा जी कहलखिन सरकार, अहीं गाय लऽ लियौ। से किया? तऽ जीवन भरि तऽ हमसब पापे केने छियै, बुझि गेलियै जे सबसँ असली धन गाय छियै। हमर विचार है जे अहाँ सनक सुपात्र व्यक्ति हमरा कतऽ भेटतै, अहाँके हम ई दान करी। तऽ दान जे लै छै तकरा अपन पुण्य देबऽ पड़ै छै जजमानके। दान करे वाला व्यक्ति के ई मन में नहीं होए जे हम हिनका दऽ देलियनि ई वस्तु। दान लै वाला व्यक्ति के पुण्य देबऽ पड़ै छै। दान में प्रतिग्रह नामक दोख लगै छै, ओ केना समाप्त हेतै? तऽ जखन अहाँ दान के सामग्री बांटब तखन। तैं देलखिन है देवी भागवत में, शिव महापुराण में, तऽ पंडित के तऽ छठम अंश दान कऽ लेबाक चाही। जे हुनका प्राप्त होइ छनि ओकर छठम भाग भाग हरदम दान करैत रहै, तखने ओ धन में वृद्धि हेतै, नहि तऽ वृद्धि नहि हेतै। तऽ जाके च्यवन ऋषि के दान केलखिन गाय, तऽ ततेक पुण्य प्राप्त भऽ गेलै ओ मल्लाह सबके जे ओहि मल्लाह के लेल भगवान के विमान पठबऽ पड़लै, और विमान पर बैस के सबटा मल्लाह परम धाम के प्राप्ति कऽ लेलक। एकटा गौदान कतेक महत्व छियै। तैं एकाह गौ स्वस्थ चित्तस्य गरुड़ पुराण में देलखिन है। बेसी दान नहीं करी, एकेटा गौदाने टा कऽ ली। यदि छै ने ई दान करी कि ई दान करी, ई दान करी, ई दान, एकेटा अहाँ गायेटा दान कऽ लिअ, कोनो चीज दान नहि करू अहाँ, लेकिन ओ स्वस्थ दान करू, सुन्दर गाय दान करू। यदि स्वस्थ गाय दान कऽ लेलहुँ तऽ लाखों करोड़ों वस्तु दान करैके पुण्य केवल गौदान से प्राप्त भऽ जाइ छै। तैं श्राद्ध में देलखिन, अगर सामर्थ्य अहाँके नहि है कोनो वस्तु दान करैके तऽ गाय दान कऽ लिअ। यदि अहाँके भोजो करैके सामर्थ्य नहि है तऽ केवल गाय के जाके खुआ दियौ, तऽ जतेक ब्राह्मण भोजन आ जवार हम अहाँ करै छी तकर पुण्य गाय के खुएला से प्राप्त भऽ जाइ छै। कियाकि गाय के देह में पूरा विश्व छथिन, संपूर्ण विश्व के देवता छथिन। ताहि दुआरे गाय के सेवा से पैघ सेवा संसार में नहीं छै। जानकी जी पुछलखिन भगवान राम से, अहाँके कोनो चीज मन के कामना बाकी नहीं ने रहल? रामावतार में चले के समय आबि गेल। कहलखिन एकटा चीज मोने में रहि गेल, गाय सेवा नहीं कयल भेल। हमरा से गाय सेवा नहि कयल गेल। ताहि दुआरे हम गाय सेवा करैके लेल अवतार धारण करब। तैं भगवान 11 वर्ष 54 दिन तक ब्रजमंडल में रहि के आ भगवान गौ सेवा कहिया से प्रारंभ केलखिन है? पहिले तऽ भगवान जखन 5 वर्ष के भेलखिन तऽ 1 साल बच्छा चरेलखिन, आ जखन 6 साल भेलखिन तखन से भगवान गाय चरेनाइ प्रारंभ कऽ देलखिन। 5 साल भगवान टूटि के गौ सेवा केलखिन। आ भगवान घोषणा कऽ देलखिन जे हमरा प्राप्ति करबाक है तऽ गाय सेवा करू, गाय सेवा से श्रेष्ठ सेवा नहि छै। लेकिन हमारा आगे दुर्दिन आबि गेलै, कुकुर के सेवा हम करऽ लगलहुँ और गाय सेवा के छोड़ि देलियै। कुकुर के डोरी लगा के गर्दन में घूमे ले लोग विदा होइ छै, अपनो बाथरूम गेल ओकरो बाथरूम करेलक। देखबै अहाँके दरभंगा सबमे पट्टी लगेने कुकुर के लऽ के घूमे। शास्त्र में देलखिन हँ, ओ सब नरक के जाय पड़ै छै लोक के। कुकुर के खुआबे में बड पुण्य छै, लेकिन डोरी लगाबे में पाप छै। कुकुर के स्वतंत्र रह दियौ, ओकरा डोरी नहि लगाओ गर्दन, कुकुर के स्वतंत्र रह दियौ। और गौ माता के, गौ माता के स्वतंत्र नहीं, गौ माता के सेवा करी हुनका राखि के। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। ताहि दुआरे अतिथि के स्वागत करै ले निवेद्य गाम, गाम मने गाय, चातिथे संवाय श्रांत मादृत, सुंदर भोजन करेलखिन। और महाराज मुखबासिर गंध माले पराम प्रीतिम विधात गुण, सुंदर महाराज माला पहिरा के स्वागत केलखिन, सुंदर लौंग इलायची पान सुपारी से स्वागत केलखिन। भोजन के उपरांत की देबाक चाही? पान सुपारी लौंग इलायची की देबाक चाही। मुखबासम, मुखबास देलखिन। आप पूछलखिन प्रेम से, किम नुना कुशलम पृच्छे एधमाने कुलामय। रास्ता में जे जे सोचने रहत से तो पूरा मनोरथ भ गेलै। आप भगवान पूछे छथिन, कहू कका मथुरा नगरी के की हाल छै? और अहाँके हम की पूछू, जतुका मालिक कंस भ जाओ, ओहि नगर के लोक के की खुशी हेतै, की सुख हेतै? हमर माता पिता जेल में बंदी छै और ओकर कारण केवल हम छी। हमरा कारण हमर my बाप के दुख छै। हे अक्रूर चाचा, हम एते दिन से सोचैत रही जे कियो एको गोटे कियो हमर परिवारक लोक आबि के हमरा कम से कम भेंट कऽ लेता, कहि देता, हमरा लऽ जैता, तऽ हम अपना माता पिता के दर्शन करितहुँ। आइ कतेक दिन का बाद अहाँके दर्शन हमरा भेल, आइ हमर अभिलाषा पूर्ण भऽ गेल। आब ई हमरा कहू जे अहाँके आगमन कोन निमित्त से भेल? सबटा संदेश दऽ देलखिन जे जे रहे षड्यंत्र केने कंस। ई सुनैत देरी कृष्ण बलराम हंसऽ लगलखिन जोर जोर से। कहलखिन कंस के मृत्यु के समय आबि गेल छै, ओ हमरा निमंत्रण नहि दऽ रहल छथि, काल के निमंत्रण दऽ रहल छथिन। काल के नोत दै छै ने, काल के नोत दऽ रहल छथिन। नंद बाबा तऽ सबटा बात बुझते, नंद बाबा कोनो साधारण ज्ञानी रहथिन, हुनका सब बात विदित रहे। ई कृष्ण के छिया सब बुझल रहे, कियाकि शांडिल्य मुनि और नारद जी पहले आबि कऽ सबटा कहि देने रहथिन नंद बाबा के। तो पुरुष तो बुझि जाइ छै बात के, स्त्री के हृदय में एतेक ममता होइ छै ओकरा बुझेनाइ कठिन होइ छै महाराज। ताहि दुआरे जखन नंद बाबा घोषणा केलखिन जे कृष्ण बलराम मथुरापुरी के यात्रा करतनि, तऽ यशोदा मैया कनैत कनैत पागल भऽ गेलखिन। यशोदा मैया के होश नहि छै, दिन राति कनि रहल छै जे हम केना आब रहब अपन बेटा के बिना, अपन लल्ला के बिना केना रहब। भोरे भोर जखन भूख लगै छै तऽ लल्ला दौड़ल अबैया, माँ हमरा दूध पिया देब। दूध ककरा पियेबै? तुरंते भूख लागि जाइ छै, माँ हमरा छाली दिअ, माखन दिअ, दूध रोटी दिअ, ई दिअ ओ दिअ। भरि दिन ओकरे में लागल रहै छी, आब हमर दिन केना बीतत? चारिम अवस्था में भगवान बेटा दिले तो बेटा केना जायत? हमरा मैया के कहत? चिंतयन्त्यो मुकुंदस्य भीता विरह कातराह। एहि तरह कहि रहल छथि यशोदा मैया। आ जखन महाराज घोषणा ब्रजमंडल में भेलै तऽ ग्वाल बाल तऽ दौड़ल एलथि जे हम तऽ नहि रहब एतऽ, जते कृष्ण तते रहब। तऽ गोपी सब महाराज झुंडक झुंड आबऽ लगलखिन नंद बाबा के एहिठमा, यूथक यूथ नंद घर आबे। आ सब आबि कऽ कानि रहल छथि बैस के, जिनका से प्रेम केलहुँ ओ चलि जेता तब हम सब केना जीबै? हुनका बिना ई ब्रजमंडल केहन लगतै? कियाकि वृंदावन के एकमात्र प्राण तऽ हमर सबके प्राण वल्लभ श्याम सुंदर छिया। सब गोपी सब बैस के कहै छथिन, हे विधाता धन्य छिया, हे विधाता तुम धन्य हो। अहो विधातस्तव न क्वचित दया। संयोज मैत्र्या प्रणयेण देहेण तांश्चा कृतार्थान व्युनंश पार्थकम विक्रीडितम तेरभक चेष्टितम यथा। हे विधाता ब्रह्मा जी, ई अहीं के षड्यंत्र छै। अहाँके हमर सबके प्रेम नहि देखल गेल, अहाँ सबके हमर जे छै ई सुख नहि देखल गेल। अहाँके देह में सोतनिया डाह पैस गेल, अहाँके हृदय वज्र सनक है। हे विधाता ब्रह्मा जी, शायद जीवन में अहाँ ककरो से प्रेम नहीं केने है। यदि अहाँ प्रेम केने रहे तो प्रेमी के दर्द अहाँ बुझतिए। प्रेमी के दर्द की होइ छै महाराज। एहि तरह गोपी सब विलाप करे लगलखिन हैं। राधा रानी के जखन पता चलनि तऽ राधा रानी दौड़ल दौड़ल बरसाना से नंद बाबा के आंगन आबि गेलखिन। ई नंद बाबा के पुतोहु छथिन, ई केओ आन नहि छथिन। अहाँ शिव महापुराण पढ़ू, शिव महापुराण में स्पष्ट देलखिन कृष्ण पत्नी भविष्यति राधा रानी के विषय में। जखन पुछलखिन भगवती में के श्रेष्ठ छथि, दुर्गा महारानी, और सौभाग्यवती में कहलखिन सौभाग्यवत्यानाम च राधिका। सौभाग्यवती में राधा रानी सनक सौभाग्य करे, उनका बिना जानकी जी के जना सौभाग्य ककरा हेतै, पार्वती मैया सनक सौभाग्य ककरा हेतै। तो राधा रानी भगवान के धर्म पत्नी छथि। आ राधा रानी के पूजा करबनि तऽ सिंदूर चूड़ी देबनि कि नहि देबनि से हमरा कहू। दुर्गा जी के विषय में तो लोग कहै छथिन बियाह नहि भेल रहै छनि तऽ खोइछ भरे कला में सिंदूर चूड़ी किया दै छियनि, अहाँ से कहू। दुर्गा के छथिन? साक्षात पार्वती जी छथिन, साक्षात पार्वती जी दुर्गा जी छथिन। ताहि दुआरे राधा रानी राधा रानी छथिन। ई तऽ श्राप पड़ल छनि जे वियोग भऽ रहल छनि। श्रीदामा श्राप देवी भागवत में छै, श्राप दऽ देलखिन श्रीदामा नाम के गोप। तऽ राधा रानी आबि के जशोदा मैया के कोरा पकड़ के कानऽ लगलखिन, हमर प्राण बल्लभ कहाँ किया विदा कऽ रहल छी? अहाँ ई नहि सोचै छी जे हमर राधा रानी नहि जी सकैया, हुनका बिना एक क्षण हम नहि जी सकै छी। एहि तरह महाराज भयंकर ओतऽ प्रेम के बैर आबि गेलै। गोपी सब कहै छथिन जे बिहाय गेहान स्वजनान सुतान पतीन तद्दास मध्योपगता नव प्रिय। जे श्याम सुंदर के प्रेम के लेल हम सब सब परिवार कुल खानदान मर्यादा सबके त्याग कऽ लेलहुँ, आइ जखन ओ चलि जेतै तऽ हम सब केना रहब? बहुत कष्ट भेलनि महाराज। उर अति दाह विरह की ज्वाला, टेरत कहाँ गए नंदलाला। आब ओ गोपी सबके ओ महारास के जे समय रहे से मोन पड़ि गेलै, केना भगवान प्रेम केलखिन, केना श्रृंगार केलखिन, केना वचन देलखिन अहाँके छोड़ि कऽ नहि जायब। आब ओ मोन पड़ि रहल छै। लेकिन ई दुनिया छी महाराज, विधाता ब्रह्मा जी हानि लाभ जीवन मरण जश अपजस विधि आदि सब विधाता के हाथ में छै। ककरा से ककर भेंट हेतै, ककरा से ककर वियोग हेतै, ककरा से ककर झगड़ा हेतै, ककरा से मेल हेतै, सब विधाता के हाथ में छै। वक्त नूर को बेनूर कर देता है, थोड़े से जख्म को नासूर कर देता है। कौन चाहता है अपनों से दूर होना, पर वक्त सबको मजबूर कर देता है। इस समय सबके मजबूर कर दै छै महाराज। और एहि समय छियै जे भगवान के जाय पड़तै, कियाकि भगवान विप्र धेनु सुर संत हित लिन्न मनुज अवतार। भगवान केवल एकटा भक्ते के लेल नहि एलखिन हँ, संते टा के लेल नहि एलखिन हँ, विप्र धेनु सुर संत देवता पुकार केलखिन जे कंसक अत्याचार बढ़ि रहल है, तो भगवान के तो सबक मनोरथ के पूरा करबाक छै ने। भगवान एकटा कौशल्य टा के लेल तऽ नहि ने आयल रहथिन, भगवान तो सबक छथिन ने, एक गोटे के नहि ने छथिन। ई हवा जे छै से एक गोटे के नहि ने, ई धरती जे छै से एक गोटे के नहि ने, ई आकाश के जे जल छै से एक गोटे के नहि ने, ई अग्नि देवता एक गोटे के नहि ने, ई गाछ वृक्ष एक गोटे के नहि ने, ई सब भगवान छथिन। तऽ जेना ई एक गोटे के नहि भऽ सकैया, तहिना भगवानो ककरो एक गोटे के नहि भऽ सकै, सबहक भऽ सकै छै, एक गोटे के नहि। भगवान छथि अपने एक, लेकिन ओ सबहक छिया, सबके दाता रह, सबहक छिया ओ। ताहि दुआरे जे सबहक छथिन तकरा एक गोटे केना पकड़ि कऽ राखि लेतै से हमरा कहू। तैं भगवान के जायके अवसर आबि गेलै। भगवान गोपी से कहै छथिन हम जाइए नहि रहल छी अहाँ लगसँ, प्रेमी लगसँ प्रेमी चलि जेतै कतौ? प्रेमी लगसँ प्रेमी नहि जा सकै। जकरा प्रेम छै, भाव छै हृदयमे, ओकरा लगसँ लोक कखनो नहि जाइ छै, हरदम ओकरा अपना लगेमे देखै छै। लेकिन समय के चक्र छियै, भगवान के प्रातः काल विदा होबऽ पड़लनि। गोपी सबके सांत्वना देलखिन जे हम आइ जा रहल छी, काल्हि रहब मथुरा में, परसू वापस एतै छी। गोपी सब काने लगलखिन, हे श्याम सुंदर, हम सब अगर ई बुझतियै जे हमर सबके जीवन में एहन दिन है तो हम सब प्रेम नहीं करते। जो मैं ऐसा जानती कि प्रीति किए दुख हो, नगर ढिंढोरा पीटती कि प्रेम न करियो को। अहाँ से प्रेम करे के सजा अगर ई छियै तऽ हम सब कहियो नहीं करितहुँ, लेकिन आब तऽ चस्का लागि गेलै, आब एतऽ से हटियो नहीं सकै छी। प्रेम ओ दर्द छियै जाहिसँ कहियो लोग हटि नहीं सकैए। यदि लोग सामने से हटियो जाइ छै, ओकर जे याद छै से ओकरा हृदय से नहीं हटि सकैए। ई जीवन चक्र बड़ा विचित्र छै। ई माइंड एहन छै, ई कंप्यूटर एहन छै, एहिमे से नहि हटि सकैए। बस याद याद याद, बस याद रह जाती है। सब किछु एहि मनमे रहि जाइ छै। ताहि दुआरे गोपी सब कानि कऽ भगवानके उड़ि गेलै सुगना। आयो सुग्गा, प्रेम रूपी सुग्गा उड़ि गेल हमरा सबके जीवन से। उड़ि गेलै सुगना, बिरही गेलै ललना। ककरो बेटा जा रहल छथिन, ककरो प्रेमी जा रहल छथिन, ककरो मित्र जा रहल छथिन। बिरही गेलै ललना, विधना बैरिन भेलै मोर। आहे विधना बैरिन भेलै मोर। कानथी यशोदा कानथी जननी है, कानथी जननी है, सुन भेलै मम आके को। कानथी जननी है, सुन भेलै ममता के तोर। उड़ि गेल सुगना, बिरही गेल ललना, बिरही गेल ललना, विधना बैरिन। आहे रही जइयो रही, रही जइयो रही जइयो, कन्हैया नीर मोहिया, बगिया में करियो उदास। यो बगिया में करियो उदास। ओ अंगना पाई हरिपन देलो, अंगना माइक ममता के कोर उजड़ गेलै। यशोदा मैया विलाप कऽ रहल छै, गोपी सब उदास भऽ गेल छै, कियाकि केओ श्याम सुंदर पर मे अपन अधिकारत्व के रूप में ई तऽ नहि प्रस्थापित कऽ सकै छै जे अहाँके नहि जाय देब, कियाकि असली प्रेम तऽ वएह छियै जे तत्सुखम सुखित्वम, हमर प्रेणी प्राण वल्लभ जाहिमे सुखी रहत वएह काज करी हमसब। असली प्रेम इएह छियै जाहिमे समर्पण भाव रहै छै। गोपी सब सोचै छै जखन ई मन बना लेने छै जे आब हम चलि जायब तऽ हिनका केना कऽ रोकबनि हम, कियाकि ककरो जबरदस्ती रोकि लियौ, अगर ओकर मन उदास भऽ गेलै तऽ राखो के तऽ नीक नहि लगै छै। तऽ लोक कहै छै ठीक छै अहाँ चलिए जाउ, कियाकि यदि राखब और अहाँके मन उदास रहत तऽ ई बढ़िआँ बात नहि छै। अहाँ उदास रहब तऽ नहि नीक लागत, और यदि अहाँ ओतहि जाकऽ सुखी रहब तऽ ठीक छै, ओतहि जाकऽ सुखी रहब। तैं श्याम सुंदर कन्हैया रथ पर विराजमान भऽ कऽ विदा भऽ गेलै। तो गोपी सब ता निराशा निवृतुर गोविंदे विनिवर्तने, हुनकर चित्त तऽ मनमोहन प्राण वल्लभ के संगे पठा देलखिन। गोपी सब उदास भऽ कऽ वापस आबि गेलै। तऽ जे जे भगवान के लीला रहनि तकरा ओ याद करै छथि, स्मरण करै छथि, ओकर चिंतन कऽ के अपन प्राण के कहुना के रखने छै। प्राण के किया नहि त्याग केलथि? तऽ यदि प्राण के त्याग करब तऽ भगवान के दुख हेतनि, आबऽ पड़तनि हुनका, तऽ आबि तऽ जेता, मोन तऽ ओतहि रहतै। ताहि दुआरे केओ प्राण के त्याग नहि केलथि। भगवान के रथ पर लऽ कऽ अक्रूर जी जमुना नदी के तट पर गेलखिन। अक्रूर जी महाराज सोचै छथि पापक जड़ि हम ही एतेक प्रेमी के प्रेम के छीन के लऽ के जा रहल छी हम, हमरा सनक दुर्भाग्य ककर हेतै जगत में जे ककरो बेटा के छीन के हम लऽ के जा रहल छी, ककरो प्रेम के छीन के जा रहल छी। ताहि दुआरे महाराज अक्रूर जी के पश्चाताप भेलनि और प्रायश्चित करै लेल जमुना जी के जल में प्रवेश कऽ के स्नान केलथि। जमुना जी के जल में जखन प्रवेश केलखिन तऽ जमुना के भीतर में भगवान के दर्शन भेलनि। शेषनाग के सज्जा, महादेव, ब्रह्मा जी, प्रहलाद जी, उद्धव जी, नंद सुनंद पार्षद सब भगवान के स्तुति करैत रहथिन और भगवान शेषनाग के सज्जा पर विद्यमान छै। भगवान दर्शन दिलखिन। भगवान कहलखिन अक्रूर जी अहाँ के लगे हम वृंदावन के छोड़ देबै, हम ए वृंदावन धाम के हम त्याग नहीं कर सकै छी, भले हमरा अपना आप के दू भाग करऽ पड़े। तऽ मानू एतऽ रसिक जन सब ई दै छथिन अपन अपन विचार, महात्मा सब, जे भगवान एतऽ दूटा भऽ गेलै। आ भगवान के दू की हजार भऽ सकै छै। एक रूप से भगवान वृंदावन में रह गेला और एक रूप से कहलखिन लऽ के चलू कंस के मरवावे के लेल। तऽ भगवान तैं कहै छथिन शास्त्र में वृंदावनम परित्यज्य पाद में कम न गच्छति, एक डेग वृंदावन को छोड़ नहीं सकै छथि भगवान। भगवान के नित्य लीला भगवान के ओतऽ रहै छनि। जेना काशी विश्वनाथ जी काशी के छोड़ि सकै छै, आ जे कि अनंत छथिन ओ तऽ सब ठाम छथि, लेकिन काशी के काशी विश्वनाथ काशी के त्याग नहीं कऽ सकै छथि। बाबा धाम के बाबा बाबा धाम के त्याग नहीं कऽ सकै छथि। जनकपुर के जे पाहुन छथि राम जी, ओ जनकपुर के त्याग नहीं कऽ सकै छथि। सब ठाम के अलग अलग छथिन भगवान सब, भगवान एके छथि, लेकिन सबके अपन अपन सीमा छनि, सब अलग अलग जगह भक्त के कारण प्रेम के कारण रहै छथि। तऽ वृंदावन के वृंदावन बिहारी मथुरापुरी नहीं जा सकै छथि। मथुरा बिहारी अलग छथिन, द्वारकाधीश अलग छथिन, ई भक्ति के साम्राज्य छियै। एकरा बुझै के लेल महाराज वृंदावन के गली के चक्कर काटऽ पड़ै छै, तखने जाके लोग ई भाव को बुझि सके। ये तो प्रेम की बात है उधो, बंदगी तेरे बस की नहीं। भगवान पहुंच गला मथुरापुरी, मथुरा में आनंदक लहर आबि गेलै महाराज, जे हमर सबके रक्षा करे वाला तारणहार आबि गेलै, आब हमर सबके दुख दिन दूर हैत। सब स्वागत केलखिन भगवान के, राजसी स्वागत भेलनि। ताम संप्रविष्टो वसुदेव नंदनो वृतो वयसेर नरदेव वर्तमना। अरे नर रूप में साक्षात हरि छियै, दौड़ू। सब दौड़ गेलखिन। जकरा जे हाथ में रहे, केओ मटकुरी में दही लेने, केओ चाउर लेने, केओ फूल लेने, केओ दूब लेने, केओ श्रृंगार के सामग्री लेने, केओ गंगाजल लेने, सब दौड़ के भगवान के स्वागत केलखिन। भगवान के पाछू पाछू ग्वाल बाल सेहो आबि गेलखिन। भगवान कहलखिन अहूँ सबके मोन नहि लागल? कन्हैया जी अहाँ बिना हम सब रहि सकै छियै? अहाँके छोड़ि कऽ रहबै हमसब? तैयो तऽ कम से कम एक दूटा कपड़ो सेट तऽ लऽ लैतहुँ कम से कम। नानी गाम एलियै तऽ आब कए दिन लगतै नहि लगतै तकर कोन ठीक छै? नहि तऽ अहाँ तऽ कहलियै दुइए दिनमे चलि जेबै। तऽ कहै वला बात अलग होइ छै, रहै वला बात अलग होइ छै। नानी गाम छियै, एते दिनका बाद एलियै तऽ तखन तऽ मोन लटकि गेलनि ग्वाल बाल के जे कपड़ा लऽ कऽ तऽ एबे नहि केलै। ताबेमे भगवान के एकटा धोबी मामा सुंदर सुंदर कपड़ा लेने जाइत रहथिन। भगवान कहलखिन एकटा दिया एहिमे से कपड़ा ग्वाल बाल के देबनि। ओ बड बदमाश रहे। रामावतार में जानकी जी के जखन कलंक दै में ओकरा टाइम नहीं लगले। भगवान के कहत कते काल टाइम वह धोबी रहे। भगवान के कहलखिन तोरे द्वारे सब ई सुरक्षा ई सबटा ताम झाम छै, बंदी बनबे ले मुंह ने कान आ पहिरब ने का कुर्ता, कनि मुंह जाके देखी तू सब बंचर सब ले बंचर कहलकन भगवान। भगवान मारले त के थापर गर्दन काटि देलखिन आर पार, एके थापर में गर्दन उड़ा देलखिन। आब तो महाराज सब भागल, ओ गठरी छोड़ि देलकै कपड़ा के, भगवान खोलि खोलि के निकालि के सबके कपड़ा दऽ देलखिन। दऽ तऽ देलखिन लेकिन सेटिंग नहि भेलै। ओ रहे मोटगर डटगर, ई सब पातर छी तऽ सब उदास भऽ गेलै मोन। कपड़ा तऽ अपन सनक लगिते नहि, ई लगे जेना दोसर केओ देलखिन। भगवान दर्जी लगमे लऽ गेलखिन, ओहि धोबी के उद्धार केलखिन आ भगवान दर्जी लगमे लऽ जाकऽ भगवान सबके कपड़ा के सुंदर बना देलखिन। सुंदर सुंदर सबके कपड़ा बना के आ महाराज ओ दर्जी जखन पहिरेलखिन नाप लऽ के तो भगवान ओहि दर्जी के सबके भगवान आशीर्वाद देलखिन, अहाँ सबके जीवन में कहियो धन संपत्ति के कमी नहीं रहत। आगू बढ़ले तो सुदामा नाम के एकटा माली छथिन। के तब कृष्ण सुदामा धामा, के तब कृष्ण सुदामा कन सहित पायो विश्राम, सकन सहित पायो विश्राम। सुदामा नाम के माली मालाकार सबके माला बना के देलखिन और सब गोटे विश्राम कलत महाराज। अबिचल भगति देहु भगवान, अबिचल भगति देहु भगवान। जे भगवान के माला पहिरावे छै, माला बना के भगवान हुनका भक्ति दै छथिन। अबिचल भगति देहु भगवान, अबिचल भगति देहु भगवान। और देव एक वरदान, और देव एक भगवान। ओ माला माली कहलखिन सरकार ई वरदान तऽ देबे केलहुँ, ठीक छै, लेकिन एकटा वरदान दिया जे अहाँके सेवा में हम सदैव निवास करी। भगवान कहलखिन चलू तहन गोलोक धाम चलू, ओतऽ सब दिन फूलक माला बना बना के हमरा दैत रहब। इति तस्मै वरम दत्वा, भगवान ओकरा वरदान दऽ देलखिन। कियाकि माली पूर्व जन्म में मिथिला में जन्म लेने रहे तो जानकी जी के वाटिका बगीचा में जतऽ लेन प्रसून चले दो भाई, तई अवसर सीता तह आई, गिरजा पूजन जननी पठाई, तो वह माली रहथिन, भगवान एहि बेर उद्धार कऽ देलखिन। आगू बढ़लथि तऽ कुब्जा महारानी जाइत रहथिन चानन लऽ कऽ, तीन अंग से टेढ़। अरे कुब्जा महारानी के छियै? तो शूर्पणखा रावण के बहनी, दुष्ट हृदय दारुण जस एहनी। रावण के बहिन शूर्पणखा जे गेल रहथिन मेकअप कऽ के रघुनाथ जी लगमे बियाह कऽ लिअ हमरा से। भगवान कहलखिन हमर बियाह तऽ भऽ गेलै, हे तऽ हमरा सनक सुन्दर लोक नहि भेटत अहाँके, त्रिभुवन में हमरा सनक सुंदरी नहीं भेट सकैया। यदि अहाँ कोई हम बड सुंदर छी तो तुम सम पुरुष तो मोह सम नारी, हमरा सनक नारी नहीं भेटत अहाँके। यह संजोग विधि रचा बिचारी, अहाँके भाग्य दऽ रहल छथि विधाता जे हमरा सनक कनिया अहाँके आगू साहेब के ऑफर दऽ रहल है, एक्सेप्ट करू। भगवान एक्सेप्ट नहीं केलखिन। भगवान तो बुझै छथिन जे तोर में तऽ किछु और छै, हाँ ई ऊपर से ई प्लास्टर कऽ के आयल है, भीतर में तऽ किछु और छै। मारे जेना ब्यूटी पार्लर वाली अन्हरिया के जोड़िया बना दै छै, आ देखबै फेर जयमाला कार्यक्रम है अगला दिन ओहिना कोहिना। अब कहू एक दिन ला इजोरिया बनि कऽ की फायदा, जखन हम काल्हि से ओहने रहब हम किया एक दिन ततेक मेकअप कऽ लेब जे लोग चिन्हबे नहि करत, अगला दिन फेर ओहिना कोहिना। शूर्पणखा सएह केलनि। शूर्पणखा के महाराज नाक कान जखन काटि देलखिन लक्ष्मण जी तखन ओ असली रूप में एलै। और रूप केहन रहे तो भयंकर बूढ़, झुनकुट, जर्जर, दांत टूटल, पेट कोहा सनक, गाल चोटकल, केस पाकल, मुंह से मारा दांत ब्रशो त्रसो नहीं करी छलै, दुर्गंध निकले, एहन विचित्र रहे। भगवान कहलखिन कहू एहि बुढ़िया के मोन होइ छै बियाह कऽ लिअ। आँय, हम 32 साल के छी, ए बुढ़िया हजारो वर्षक औरदा लऽ के एलै बियाह करे। ई तऽ विदेशी कल्चर छै, मरियो काल में कहै छै पहिले बियाह कऽ ले, तकर बाद मरब। अहाँ देखबै विदेश में बूढ़ो पुरान सब बियाह कऽ लै छै। बीच में एकटा 88 बरखक बूढ़ा आ 22 सालक एकटा लड़की से बियाह कऽ लेलै। अब कभी केना बियाह कऽ लेलकै, 22 करोड़ सम्पति रहै ओकरा। ओ बुझलकै लड़की कनिये दिन में ती महाराज बुढ़बा मरतै, सबटा तऽ हमरे छी, तऽ कऽ ले प्रेम से बियाह कऽ लेलक। ई विदेशी कल्चर छी, अपना देश के कल्चर नहीं छी। अपन देश के संस्कृति और सभ्यता एकटा अलग है। बोले ब्रह्म से भक्त वत्सल भगवान की जय। तो भगवान जखन ओकरा तिरस्कार कऽ देलखिन तखन ओकर घमंड टूटले और ओ महाराज महादेव से वरदान प्राप्त कऽ के आयल कुब्जा बनि के, जे बाहरी सुंदरता से किछु नहि होयवला छै, मन सुंदर हेबाक चाही, तखने मनमोहन भगवान ओहि मन के स्वीकार करतनि। आइ भगवान स्वीकार कऽ लेलखिन, ओकरे हाथ से चानन लेलखिन, चानन खूब लगा के एकदम करकरा के सबके लगा देलखिन और भगवान ओहि कुब्जा महारानी के परम सुंदरी रूप प्रदान केलखिन। ततो रूप गुणोदार्य प्रसन्ना प्राह केशवम मुकुंद स्पर्शनात् सद्यो बभू प्रमदोत्तमा। आबो एहन सुंदर उत्तम युवती भऽ गेलै महाराज जे ओकर सुंदरता के देख के देवता के पत्नी सबके लाज होइ छनि, एहन सुंदर तऽ हमहूँ सब नहि छी। तऽ भगवान चमत्कार कऽ देलखिन मथुरा में आबि के ओ टेर कुबड़ी कुब्जा के भगवान परम सुंदरी के वरदान देलखिन। आगू पहुंचला भगवान, कंस महाराज के धनुष रहे, ओ शिव धनुष रहे, परशुराम भगवान देने रहथिन। तो जहिना राम जी मिथिला में धनुष भंग कले तहिना श्याम जी मथुरा में जाकर धनुष के तोड़ देलखिन। धनुष दोनों गोटे तोड़लथि। तेहि जन कृष्ण मध्य धनु तोरा भरे भुवन धुनि घोर कठोरा करेण बामेन सलील मुद्रितम। भगवान बाम हाथ से उठा को भयंकर शिव धनुष के प्रत्यंचा चढ़ा के खंड कर धरती अपना धोरी पर देवता सब जय जयकार करे लगलखिन महाराज। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। समस्त देवता से भगवान के स्तुति केलखिन। कंस महाराज के डर पैस गेलनि जे मृत्यु निश्चित है। पांचों पहलवान कहलखिन ना चिंता नहीं करू, हम सब रगड़ देबै। पांचों पहलवान कुश्ती लड़े के लेल आवाहन केलकनि। मुख्य द्वार पर कुबलिया पीढ़ हाथी के भगवान वध कऽ देलखिन। रंग द्वारम समाज साध्य तस्मिन नागम अवस्थितम। ओ कुबलिया पीढ़ हाथी के वध कला के बाद भगवान जखन सभा में प्रवेश केलखिन तो जिनकी रही भावना जैसे, जिनकी रही भावना जैसे, जिनकी रही भावना जैसे, जिनकी रही भावना जैसे, प्रभु मूरत देखी तिन तैसे, प्रभु मूरत देखी तिन तैसे, राजकुंवर ते अवसर आए, राजकुंवर ते अवसर आए, मनहु मनोहर तातन छाए, मनहु मनोहर तातन छाए, सुंदर श्यामल गौर शरीरा, सुंदर श्यामल गौर शरीरा, सुंदर श्यामल गौर शरीरा, सुंदर श्यामल गौर शरीरा, गुण सागर नागर गण वीरा, गुण सागर नागर बड़ वीरा, गुण सागर नागर गण वीरा, राजकुंवर तेरी अवसर आए, राजकुमार प्रभु मनोहर सभा में प्रवेश केलखिन तो जिनकी जैसी भावना तिन तैसे प्रभु दीख, मल्लानाम शनिन्द्रणाम नरवर स्त्रीणाम स्मरो मूर्तिमान, गोपानाम सुजनो सताम क्षितिभुजाम शास्ता सुपुत्रो शिशु, मृत्यु भोजपते विराट विदुषाम तत्त्वं परम योगिनाम, वृषणीनाम परदेवतेति विदितो रंगम गतः साग्रजः। सब अलग अलग भावना से दखलखिन। पहलवान सब दखलखिन वज्र सनक कठोर भगवान के, साधारण मनुष्य दखलखिन रत्न नर रत्न के समान, स्त्री सब दखलखिन मूर्तिमान कामदेव के समान, माता पिता सब दखलखिन अपन बच्चा जकाँ, जे सब माता पिता सब रहे। कंस महाराज दखलखिन मौत जकाँ, सामने मौत आबि गेलै। और ओहि काल में अज्ञानी व्यक्ति सब विराट पुरुष के समान देखलखिन महाराज, जोगी सब परम तत्व के रूप में देखलखिन। और जे भक्त शिरोमणि सब छथि, वृष्णि वंशी सब, हुनका लगलनि आइ हमर स्वामी आबि गेलथि, इष्ट देव आबि गेलथि। तो सब अपन अपन भावना से एतऽ भगवान के देखियो रौद्र रूप के दर्शन भेलनि, अद्भुत रूप के दर्शन भेलनि, श्रृंगार रस के दर्शन, हास्य रस के दर्शन, वीर रस के दर्शन, वात्सल्य रस के दर्शन, भयानक रस के दर्शन, विभत्स रस के दर्शन और शांत रस के दर्शन, अंतिम प्रेम भक्ति रस के दर्शन। एतेक रास रस के दर्शन सब अलग अलग रूप से भगवान के देखलखिन हन। तो भगवान तो कुबलिया पेड़ हाथी के मारि के एलखिन हन, तो चानूर मुष्टि कहलखिन तहन हमरो संगे कनी दियौ न समय, कनी बड्ड मोन लागल है जे अहाँ संगे युद्ध करितहुँ। भगवान कहलखिन हम तो बच्चा छी। हे बच्चा नहीं छी अहाँ, झूठे के नाटक करै छी। न बालो न किशोरस्तु बलस्य बलिताम बलिनाम बरह। जे कुबलिया पीर हाथी के वध कऽ सकैया, जे छठिहार के राति में पूतना के मारि सकैया, जे अघासुर के चीर सकैया, जे कालियानाग के मस्तक पर नाचि सकैया, जे गोवर्धन पर्वत के उठा सकैया, आ ओ कहथिन हम बच्चा छी तऽ मानत के बात के। भगवान कहलखिन बात तऽ ठीक कहैया, तऽ चलू तखन दू बेर लड़िए लै छी कुश्ती, बहुत दिन लड़ना भऽ गेल, जमुना जी के कात में लड़ै छलहुँ, चलू आइ देखै छी। फेट्टा कस के जेना राजकुमार भैया धोती के फाड़ बान्हि के दूर दूर काज करै छथि, ठीक तहिना भगवानो अपन फाड़ बान्हि लेलथि। काज करे वाला के तऽ कनि धोती समेटे के ने बनऽ पड़ै छै, कियाकि दौड़ते तऽ कहीं धोती ओझरा जाओ तऽ भगवानो धोती के बान्हि लेलथि। धोती के बान्हि के फेट्टा डाँर में बान्हि के आ जांग में धूरा लगेने भगवान कूदि गेलथि रणभूमि में सीधे। आवा देख हस्ताभ्याम हस्त्योर्बद्ध्वा पद्भ्याम पदमेव च। और भगवान मुट्ठी पकड़ के करकरा के मुचड़ देलखिन, पकड़लखिन उतनी में ओकर प्राण महाराज निकल गेलै। उठा के जना धोबी मारै छै धोबिया पाठ, तहिना उठा के पटक देलखिन झमारि के, बस उतनी में महाराज ओकर प्राण त्राण समाप्त भऽ गेल। मुष्टि गेलै एक मुक्का में दबतीसी झाड़ि देलखिन, ब्रह्मांड फाड़ि देलखिन, सल तोसल कूट ले बलराम जी कूटि देलखिन तीनू टा के एके ठाम। पांचों पहलवान मारल गेलै। अब कंस महाराज के मिर्गी धऽ लेलकै, एके बेर मिर्गी उठि गेलै, बीपी हाई लेवल, और जोर जोर से धनम हरत गोपानम नंदम बधनीत दुर्मतिम। ए दुष्ट नंद के बंदी बना के सबटा संपत्ति कर छीन लिया। जेल से हमर पिताजी उग्रसेन जी के महाराज के बाहर निकाल के बद करू बाप के, वसुदेव जी के बंदी बनाओ, सबके संहार कर दियो, हे कृष्ण बलराम के मारू। भगवान वो बजते रहे कि भगवान हिरणी जकाँ सीधे नचे तो रंगमंच पर पहुंच गेल। तो जखन देखल के मौत सामने में तलवार निकाल, भगवान वो तलवार के छीन के फेंक दिलखिन आ केस पकड़ के सीधे ऊपर से गुरका दिलखिन नीचा। तो रंगमंच 21 हाथ ऊपर रहे, नीचा खसले ओकर जे मंच रहे सिंहासन, आ ओहि पर से जे भगवान कुदकलखिन से ओकर छातिए पर कुदकलखिन। कुदकैते देरी ओकर प्राण समाप्त भऽ गेल। कुदकैत देरी कूदी परे ऊपर तत्काला, कूदी परे ऊपर तत्काला, कूदी परे ऊपर तत्काला, कूदी परे ऊपर तत्काला, भयो प्राण बिनु कंस भुआला, भयो प्राण बिनु कंस भुआला, भयो प्राण बिनु कंस भुआला, भयो प्राण बिनु कंस जाति कंस महाराज के मृत्यु भले मथुरापुरी में जय जयकार। जय जय राधा रमन प्यारो राधा कंस महाराज के आठों भाई के बलराम जी महाराज वध कर दिलखिन। मथुरा में खुशी के लहर, धर्म के स्थापना उग्रसेन जी महाराज देवकी वसुदेव जी के बंदी गृह से मुक्त कयल गेलनि और शुभ घड़ी शुभ मुहूर्त में विजय जुलूस निकाल के उग्रसेन जी महाराज का राज तिलक भला। जय जय राधा रमन प्यारो राधा रमन, जय जय राधा रमन जय जय राधा रमन प्यारो राधा रमन, जय राधा रमन। आज आनंद आनंद आनंदम, आनंद आनंद आनंदम, आज आनंद आनंद आनंदम, आज आनंद आनंद आनंदम, आज मथुरा नगरी आनंदम, मथुरा मथुरापुरी में आनंद। मची है आनंदम। घर घर मची है आनंदम। आज गोपी मनावे आनंदम। आज गैया मचाओ आनंदम। गैया मचाओ आनंदम। जय राधा रमन, राधा रमन, राधा रमन, राधा रमन, जय राधा रमन, जय राधा रमन, राधा रमन, राधा रमन। बोले प्रेम से नंद के लाला की, जय हो। मथुरा बिहारी सरकार की जय हो। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। उग्रसेन जी महाराज के राज्याभिषेक भेलनि, कियाकि हुनका मन में कामना रहन, हम सब दिन गद्दी पर बैसी और हमर बेटा हमर सेवा करे, राज्य के सुरक्षा करे। लेकिन कंस तो पतित भ गेलनि, पिता के बंदी बना के जेल में दऽ देलखिन। लेकिन ऐ नहीं तो दौहित्र भगवान श्याम सुंदर कहलखिन, नाना बा, अहाँ गद्दी पर बैसू और हम अहाँके सेवक बनि के अहाँके रक्षा करब। ऐसा अहाँके दूटा बॉडीगार्ड, कृष्ण और बलराम जी। सोचियो, उग्रसेन जी के कतेक भाग्य छै, जिनकर अंग रक्षक द्वारकाधीश सरकार जगत के स्वामी जगन्नाथ जी छथिन। जगन्नाथ जी रक्षक छथिन हुनकर। ताहि दुआरे हमें चिंता नहीं अपनी, उन्हें चिंता हमारी है। हमारे प्राणों के रक्षक सुदर्शन चक्रधारी है। भगवान के उपनयन संस्कार भेलै, 11 साल भऽ गेल रहनि। क्षत्रिय कुलभूषण छथि। अतिथि एकादशा हेतु उपनयनम तथा करो, उपनयन संस्कार भेलनि भगवान के। नंद बाबा के बहुत रास सामग्री दऽ के ग्वाल बाल के विदा केलथि। जायके तऽ नहि इच्छा छनि, लेकिन कहुना के गेलथि और भगवान स्वयं अपने पढ़े के लेल अथो गुरुकुले वासम इच्छन्ताम उपजगमतु। भगवान काश्यप गोत्री सांदीपनी मुनि के लग में आबि के उज्जैन में पढ़ऽ लगला, जतऽ सुदामा जी सनक मित्र भेंट भेलखिन और ई दोस्ती एहि जगत में अमर भऽ गेलै। मित्रता हो तो कृष्ण सुदामा जी सनक। तैं जगत में एहिसँ पैघ दोस्ती नहि भऽ सकै, एहिसँ पैघ मित्रता। सांगोपांग अध्ययन केलखिन महाराज। सौरहस्यम धनुर्वेदम, धनुर्वेद के अध्ययन केलथि। धर्माण धर्मशास्त्र, न्याय पथांश तथा न्याय शास्त्र के अध्ययन केलथि और ओतबी नहि, मीमांसा, वेदांत, मनुस्मृति, तर्क विद्या, तर्कशास्त्र, ये सब सब चीज के महाराज और संधि, विग्रह, यान, आसन, द्वैत और आश्रय सहित राजनीति शास्त्र के सेहो अध्ययन केलथि। 64 प्रकार के कला सेहो भगवान में निपुण भऽ गेला। 64 प्रकार के विद्या छै, तकर नाम सब सेहो देलखिन। मने गान बजेनाइ, गेनाइ, बाजा बजेनाइ, चित्रकारी केनाइ, भोजन बनेनाइ, रंग बिरंग के वस्तु बनेनाइ, आकाश मार्ग से उड़नाइ, गुप्त भाव से अंतर्ध्यान भेनाइ, ई सब विद्या भगवान 64 प्रकार के कला से निष्णात भऽ गेलथि महाराज। दोसर के मन के बात बुझि लेनाइ, श्लोक के निर्माण केनाइ, मंत्र विद्या, विजय प्राप्त करे वाला विद्या और भूत प्रेत पिशाच योगिनी जमात के वश में करे वाला सेहो विद्या। एतऽ तक कि महाराज पशु पक्षी के जे भाषा छै, सेहो बुझे वाला विद्या भगवान सब गुरुजी से पढ़ले। और जखन दक्षिणा दे के बेर एलै तो गुरु कहलखिन, हमरा तऽ दक्षिणा नहि चाही, हमरा तऽ दक्षिणा पूर्ण भऽ गेल। अहाँ सनक विद्यार्थी हमरा गुरुकुल मे, दक्षिणा तऽ हमरा वएह दिन भेट गेल। जाबे ई दुनिया रहते ताबे हमर नाम रहत। लोक कहते, कृष्ण कतऽ गेलथि पढ़े लए? तऽ सांदीपन मुनि के आश्रम पर गेलथि पढ़े। हमरा दक्षिणा भेट गेल, हमरा दक्षिणा नहि चाही। हाँ, देबाके तऽ कनि गुरुवैन के जाके पूछि लियौ। तऽ गुरुवैन के की, गुरुवैन के बेटा मरि गेल रहथिन। समुद्र में गेलखिन स्नान करे लए, से वापस नहि एलखिन। तऽ भगवान मरल गुरुपुत्र के जमराज लग से आनि के दऽ देलखिन। गुरु पुत्रम इहानीतम निज कर्म निबंधनम। एहिसँ पैघ चमत्कार की भऽ सकैए? जे गेल, जे मरि जाइ छै से वापस अबै छै? जातस्य ध्रुवम मृत्यु ध्रुवम जन्म मृतस्य च। लेकिन अपना भगत के लेल भगवान अपन संविधान के संशोधन कऽ दै छथिन। अपना मान टले टल जाए, पर भगत का मान न टलते देखा। प्रभु को नियम बदलते देखा। भगवान इनके दऽ देलखिन, ओहि यज्ञ दत्त के इनके गुरु पुत्र के इनके दऽ देलखिन महाराज और अपने वापस आबि गेलथि मथुरापुरी। मथुरापुरी में वृष्णि वंशी के प्रधानमंत्री छथिन उद्धव जी महाराज। उद्धव जी जखन एलखिन तऽ भगवान पत्र देलखिन उद्धव जी के। भगवान उदास रहथिन। पुछलखिन उद्धव जी किया उदास? कहलखिन यौ आइ हमरा अपन वृंदावन के याद है। हम कहने रहियनि जे बस 2 दिन में वापस आबि जायब। एतऽ तऽ कतेक महीना बीत गेलै। हमर गोपी सब कहीं हमरा वियोग में प्राण के नहि त्याग कऽ दैत। हे उद्धव जी, अहाँ तऽ परम ज्ञानी छी, अहाँ जाओ जाके हुनकर सबके मन के हर प्रकार से प्रयास करब जे हमरा बिसरि जाइत। अहाँके कैल हैत, मन तोड़ल हैत, ओकर सबके मन मोड़ल हैत। उद्धव जी कहलखिन हमरा लेल तऽ बायां हाथक खेल है, हमरा सनक परम ज्ञानी है, तखन अहाँ संदेह करै छी? संदेह नहि करू हमरा पर में, हम जरूर जायब। और ओ पत्र लऽ के गेलै। जखन हिनका देखलखिन तमागतम समागम्य कृष्णस्यानुचिरम चरम प्रियम, नंद बाबा बड़ा स्वागत केलखिन। यशोदा मैया देखलखिन तऽ भेलनि कि आइ लल्ला आबि गेल, कियाकि उद्धव जी और कृष्ण के मुंह मिलैत रहे, एके रंग स्वरूप रहनि। तऽ भेलनि सबके कि जे कृष्ण आबि गेलै, दौड़ गेलखिन सब। दौड़लखिन से धराम से महाराज खसलखिन, नंद बाबा के पकड़लखिन, नहि तऽ मुंह टूटि जाइत। ई उद्धव छियै, ई कृष्ण नहि छियै, अहाँ कन्हैया नहि छियै। कानऽ लगलखिन, हे उद्धव, हमर ओ लल्ला हमरा याद करे। अपिस्मरति न कृष्ण मातरम पितरम सुहृदीन। अपन मैया के याद कखनो करै छथि कन्हैया? कि मोन पड़ै छनि हमर प्रेम दुलार? उद्धव जी कहलखिन अहाँ सब धन्य छी जे अहाँके घर में साक्षात जगत के स्वामी एलै, अहाँके घर में खलेलथि। जे जीव अपन मन के हुनका में एको क्षण के लेल लगा लै छथि, हुनकर समस्त कर्म वासना नष्ट भऽ जाइ छनि और ओ परम गति के प्राप्ति करै छथि। पराम गतिम ब्रह्ममयो मयोर्क वर्ण यस्मिन जन प्राण वियोग काले क्षणम समावेश मनो विशुद्धम। अगर अंत समय में एको रति ध्यान पड़ि जाइ छै, अहाँके तऽ हरदम ध्यान पड़ै छै, लेकिन एकटा बात कहै छी, ओ ककरो नहि छिया। ज्ञानी के भाषा छी, ज्ञानी अलग सोचै छै मारे, भगत के अलग विचार। भगत जे सोचि लै छथिन भगवान वएह कऽ लै छथिन। भगत जे सोचै छथिन भगवान वएह वएह करै छथिन। आ ज्ञानी तऽ अलग अपन माइंड छै ओकरा, ज्ञानी के के बुझा सके? ताहि दुआरे ज्ञानी के मुक्ति में संदेह छै, लेकिन भगत के मुक्ति में संदेह नहि छै। भगत यदि अकलेलो बकलेल छै ने, ओकरा हृदय में जे चीज लोग कहि देलकै ओकरा विश्वास भऽ गेलै। एकटा रानी रहथिन चित्तौड़गढ़ के, और सब दिन भगवान से पुकार करथिन, हमरा कनि गुरु के दर्शन करा दिअ, कोनो गुरु भेट जेता हमरा, कियाकि कथा में सुनि लेलखिन बिना गुरु के कल्याण नहि होइ छै। अब सब दिन गुरु जी अबितथि, गुरु जी। एकटा चोरबा आयल पछुआर में चोर करै लए, ओ सुनलकै गुरु गुरु के रट लगबै छथि, तऽ गुरु के रूप बना के आबि गेल। पहिरलक खूब बढ़िया कपड़ा, माला ताला देलकै गड़गड़ा के, आबि गेलनि। महारानी गुरु जी के तकैत रही ने, हम आबि गेल। महारानी सोचलखिन ई तऽ हम अपना भगवान के घर में कहैत रहियनि, तऽ ई तऽ केना बुझथिन? अगर बुझलखिन तऽ परम गुरु छिया। मंत्र लऽ लेलनि, जतेक संपत्ति सब रहनि चोर लऽ के चलि गेलनि। लेकिन महारानी के हृदय में कनियो संदेह नहीं भेलै। भाई गुरु के एतेक महाराज सेवा केलखिन, ओ एतेक ओ गुरु के ध्यान केलखिन जे हुनका भगवान के दर्शन होबऽ लगलै। एक दिन संजोग से गुरुजी पकड़ा गेलखिन, कियाकि ओ महाराज राजा के संपत्ति लऽ के जाइत रहथिन। पुलिस सब अरेस्ट कऽ लेलकै, जेल में बंद कऽ लेलकै। तऽ केओ कहलकनि जे अहाँके गुरुजी जेल में बंद छै। महारानी कहलखिन अरे गुरु तऽ माया के जेल से उद्धार करै छथिन चेला के, गुरुजी के तू जेल में बंद हेथिन। ओ प्रेम से भगवान के पुकार केलखिन तो गुरु के छोड़बै ले भगवान के जाय पड़लनि जेल। भगवान गेलखिन छोड़ाबै के लेल ओ चोर के। अब ओ जे देखलखिन जे महाराज एतेक प्रेम छै ओकरा हमरा प्रति, हम ई लागल छी अपकर्म में, ओहि दिन से ओ महात्मा भऽ गेला। चेला के कृपा से गुरुओ जी के कल्याण भऽ गेलै। सुतीक्ष्ण जी महाराज के कृपा से अगस्त जी के राम जी के दर्शन भेलनि। पहिले राम जी कतऽ एलखिन? चेला के एहिठमा कि गुरु जी के एहिठमा? पहिले चेला के एहिठमा एलखिन। तऽ चेला अगर भक्ति करे तऽ गुरुओ के उद्धार भऽ जाइ छै। ताहि दुआरे विश्वासो फलदायक, अकलेलो बकलेल व्यक्ति के उद्धार भऽ जाइ छै भक्ति के कारण। लेकिन बड़का बड़का शास्त्र के पढ़ला के बादो विद्वान के उद्धार नहि होइ छै। महाराज कहलखिन केना? बड सुंदर मटर पनीर के सब्जी छै और छोलनी के पता चलते जे कतेक सुंदर स्वाद छै एकर। ओहि करोच के स्वाद पता चलते। छोलनी तऽ सुरहे से चलि रहल छै, जखने से जीर फोरन पड़ले, जखने तरपात देलियै, मिरचाइ देलियै, तखने से छोलनी चालू भेलै। ओकरा से बेसी के बुझि सकैए एहि पनीरक सब्जी के? लेकिन स्वाद नहि लगतै ओकरा। दरबी पाक रसम यथा, तहिना भले शास्त्र के एहि पार से ओहि पार तक चाटि ली, लेकिन स्वाद तावत तक नहीं लागत जावे तक अभिमान नष्ट नहीं है। ताहि दुआरे विद्वान के उद्धार में संदेह छै, लेकिन सामान्य व्यक्ति के उद्धार तुरंत भऽ जाइ छै। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। ताहि दुआरे उद्धव जी महाराज कहै छथिन, न माता न पिता तस्य न भार्या न सुतादय आत्मीयो न परश्चापि न देहो जन्म एव च। अरे हुनकर ने केओ माय छनि, ने केओ बाप छनि, ने पत्नी छनि, ने बेटा छनि, ने अपन छनि, ने आन छनि, ने देह छनि, ने जन्म होइ छनि हुनकर। ई उद्धव जी कहै छथिन। यशोदा मैया कहलखिन, उद्धव जी, ई कहनाइ साधारण बात छै, ई कहनाइ तऽ साधारण बात छै, लेकिन हम तऽ देखलियै जे हमरा कोख से जन्म लेलक हमर लल्ला। हम तऽ देखलियै जे हमर लल्ला हमरा माँ कहलक, हमरा कहि के गेल, मैया, सब दिन हमर मैया यशोदे मैया रहत। हे मैया, अहाँके दूध रोटी के हम नहि बिसरि सकै छी। हम तऽ देखने रहियै ने, दूध पीबै लए भगवान मारि करै छलखिन ने, माँ दूध पिया दे, भूख लागल है, दूध पिया दे। ज्ञानी तऽ इएह बात के तऽ पकड़ै छै। भगवान तऽ प्रत्यक्ष देखेलखिन हँ। और यदि ओहि विषय के सोचबै तऽ भगवान तऽ निर्विकार छथिन सब चीज। लेकिन हमरा निर्विकार से मतलब नहीं है, हमरा एहि से मतलब है। हमरा ओहिसँ नहि मतलब है भगवान की करै छथि, नहि करै छथि वैकुंठ में। वैकुंठ वाला भगवान के हम नहि चिन्है छियै ने, हम गोलोको वाला भगवान के नहि चिन्है छियै ने। हम कोन भगवान के चिन्है छियनि? जे भगवान हमर वृंदावन में एलथि, ओहि भगवान के चिन्है छियै ने। भगवान राम जी साकेत में छथि, कतऽ छथि, हम नहि चिन्है छियै ने। हम ओहि राम जी के चिन्है छियनि जे राम जी ब्याह करै लए मिथिला एलथि, ताहि राम जी के चिन्है छियनि। और हमर राम जी वएह छिया। ई भावना भगत के हृदय में रहै छै जे भगवान हमर छिया, पर्सनल अकाउंट दिया, भगवान हमर छियै। अज्ञानी व्यक्ति है, हिनकर भगवान भऽ गेलखिन, खरीदल छथिन, छथिन तऽ छथिन, अहाँके लगैया देह जरैया तऽ जरो, हमर भगवान छियै। ताहि दुआरे भगवान कर्मा बाई के घर में खिचड़ खायल गेलखिन, एगो शबरी के घर में बेर खेलखिन, भगवान प्रेम से खेलखिन विदुर जी महाराज के घर में साग नहीं खेलखिन से कहू तो। भगवान जाइत रहत वनवास में, एकटा गाम एलै, भगवान थाकि गेलखिन, रास्ता कात में बैसलखिन। ओहि गामक लोक सब जे देखलकनि एहन सुकुमार, सब गोटे एलखिन दर्शन करै लए। हम की सेवा करी? हमरा घर में रोटी साग खेबै कनी? रामचरित मानस में लिखल छै, भगवान के रोटी साग खोलखिन गामक लोक सब, इनार के पानि घींच के राम जी के पियलखिन, आ भगवान प्रेम से ओ पैर बाँचल। तो प्रेम का भूखा घूमे, प्रेम ही बस सार है, प्रेम से मुझको भजे तो भव से बेरा पार है। भगवान प्रेमक भूखल छै। यशोदा मैया बात के नहीं मानलखिन, एकटा तऽ विकेट खसि पड़लनि हिनकर। ई जे अभिमान रहनि से तऽ एकटा गेलै। आब गेला गोपी सब लग। गोपी सब कहलखिन, अहाँके हम चिन्है छियै। आ जे कि कहियो भेंट घाट नहि रहनि हिनका। कहलखिन, केना चिन्है छी हमरा से कहू तऽ। कहलखिन, जानी मस्त्वाम यदुपते पार्षदम समुपागतम भर्त्रेह प्रेषितः पित्रो भवान प्रियचिकीर्षया। गोपी सब कहलखिन, अहाँ उद्धव जी छी। ब्रह्मज्ञानी छथिन गोपी सब। एकटा महात्मा जी 10 वर्ष तक बैसला, तखन जाके सिद्धि प्राप्त भेलनि हुनका। और जखन ओ सिद्धि प्राप्त भेलनि तऽ ताबे में एकटा कौआ ऊपर बाटे जाइत रहे, चटक कऽ देलकनि माथा पर। तकलखिन कि भस्म भऽ गेलै ओ। कहलखिन, वाह, हमर सिद्धि भऽ गेल, आब चली किछु खा पी लै छी, भूखो लागल। से जे एलखिन तऽ एकटा स्त्री अपन स्वामीके सेवा करैत रहथि। स्वामी रहथिन रोगी, सेवा करैत रहथिन। माता भिक्षाम देही। कहलखिन, दलान पर कुर्सी छै, बैसू। हम स्वामीके सेवा कऽ लै छी आओर तखन हम आबै छी। अरे हमरा अहाँ वेट करायब, हम प्रतीक्षा नहि कऽ सकै छी। हम हमरा चिन्हू हम के छी? कहलखिन हम चिन्है छी, हम ओ कौआ नहि छी जकरा जरा देलियै अहाँ, हम कौआ नहि छी। अब सोचियो जे 10 वर्ष तपस्या कऽ के महात्मा के सिद्धि प्राप्त भेलनि, ओ सिद्धि ओ स्त्री के स्वामी के सेवा कऽ के प्राप्त भऽ गेलै। तऽ गोपी सब सामान छथिन। गोपी कहलखिन हमरा बुझल है अहाँ के आयल, अहाँके चिट्ठी दऽ के पठेलै तऽ जाके कनि हमर माँ जी के बाबूजी के आ गोपी सबके मन के तोड़ि देले। तऽ मोन तोड़तै की? मोन तऽ लऽ के चलिए गेलै, तऽ मोन तोड़तै की? जानत नाही एक मन होई, जानत नाही एक मन होई, सोई गयो श्याम संग खोई, सोई गयो श्याम संग खोई, जानत नाही एक मन होई, जानत नाही एक मन होई, सोई गयो श्याम संग खोई, सोई गयो श्याम संग खोई। हे उद्धव जी, एकेटा तऽ मन रहै, सो मन लग मनमोहन चलि गेलै। आब तोड़बै कोन मन के, मोड़बै कोन मन के, मन हटेबै केना से हमरा को, कियाकि मन के लऽ के चलि गेल छै। और अहाँ जे हुनकर उपराग दे लेलहुँ हमरा जे ओ खराब छथि, एना छथि, ई छथि, ओ छथि, हमरा मुँहसँ सुनू ओ केहन छथि, अहाँके नहि बुझल है। अहाँ कहियासँ चिन्है छियनि उद्धव जी? बस कनिए दिनसँ, जहियासँ मथुरा गेलथि ताहि दिनसँ। अरे हम तऽ हुनका कैक जन्मसँ चिन्है छियनि। मृगयोरिव कपिंद्रम विबद्धे लुप्त धर्मा, गोपी सब कहै छथिन गाछक और से राजा बाली के मारि देलखिन। अहाँके बुझल है? स्त्री मकृत विरूपाम, छल से शूर्पणखा के नाक काटि देलखिन, बुझल है? बलिमपि बलिमत्वा बेश्यध्वांशयद्य, राजा बलि के द्वार पर गेलखिन, एतनी टा के पैर लऽ के, एते टा के संजोग से पैर हेतनि, कियाकि जे बामन छथिन तऽ एहिसँ नमहर तऽ नहि हेथिन। कहलखिन 3 डेग हमरा जमीन दिअ। अब एहि नाप लऽ के एलियै अहाँ, हाथ में लोटा लेलिए जे एहि लोटा से बहिन कनि आटा दौथ, कनि आटा सधि गेलै। आ जखन आटा लऽ के एलै बुढ़िया बोरा लऽ के, तऽ ओ निकालि देलकै टॉप, तऽ मारतै नहि? देखबै कला में एतनी टा के पैर, नाप करे कला में नमरा के त्रिभुवन के नहि लेलखिन। तो अजका छलिया छै, राजा बलि के संगे छल केलखिन, शूर्पणखा के संगे छल केलखिन, राजा बाली के संगे छल केलखिन। तऽ जखन हमरा संगे छल केलथि तो हमरा पहिले बुझले रहा, तऽ जैन से तऽ हमसब उखेर में मुड़ी देनहिए रहिए, छलिया से प्रेम करे ले गेले रही, हमरा सबके बुझले रहे। क्या छलिए से प्रीत लगाया क्यों ये मैं जानूं और वो जाने। छलिए से प्रीत लगाया है ये मोहन से प्रेम, मोहन से प्रीत लगाया है ये मैं जानूं और वो जाने। मोहन से प्रीत लगाया है ये ये मैं जानूं और वो जाने, ये मैं जानूं या वो जाने, ये मैं जानूं पावन। टेढ़े से दिल को लगाया है ये मैं या वो। मोहन से दिल क्यों लगाया है ये मैं जानूं या वो, या मैं ये मैं जानूं या। श्याम सुंदर कन्हैया से हमरा किया प्रेम है, भले हमरा ओ छोड़ के चलि गेलै, ई हमर सबके हृदय के बात है, प्रेमक बात छियै। यहाँ नहीं बुझबै उद्धव जी, ई बुझे तऽ हम सब हुनका से प्रेम कऽ रहल छी, कियाकि जगत के एकमात्र प्राण आधार वएह छै, कियाकि राजा बलि के उद्धार वएह से भेलै, बाली के उद्धार वएह से भेलै और शूर्पणखो के उद्धार वएह से भेलै। हे नाथ हे रमानाथ ब्रजनाथार्ति नाशन मग्न मोधर गोविंद गोकुलम ब्रीज निनार्नवा। ई गहित गोपी सब काना लगलखिन। उद्धव जी के होइत रहनि जे गामक गुआरिन सब छियै, गाम घर के गोबर बेचे वाली, गोबर उठबे वाली, दही बेचे वाली सब किया ने गेलै भगवान की छथिन। लेकिन अहाँ देखबै कखनो काल के सामान्य व्यक्ति में एतेक श्रद्धा भक्ति रहै छै ने, तऽ बड़का बड़का महाराज धनी करबपति खरबपति लगमे प्रेम नहि भऽ पाबै छै, ओ भक्ति नहि भऽ पाबै छै। तैं भगवान कहै छथिन सुखिन सुनीरी सखी निर्बल के बलराम। हम धनी के राम नहि छी, निर्बल के बलराम छी। सामान्य व्यक्ति के भगवान छथिन, कियाकि सामान्य व्यक्ति प्राण जकाँ भगवान के मानै छथिन। और आन व्यक्ति सब टाइम टेबल पर हेतै तऽ कनि शीशा नीचा केलहुँ, एसी से भगवान के दूरे से गोर लगलहुँ, चलि गेलहुँ, बाहर किया निकलब। लेकिन सामान्य व्यक्ति गाम पर से दंड प्रणाम दैत जेतनि भगवान के, ई हेतै सबके पार लगतै से हमरा की। तऽ उद्धव जी बुझे तऽ हम सब हुनका से प्रेम कऽ रहल छी कि जाके महाराज करुण पुकार केलखिन, हे श्याम सुंदर, आब यदि इंद्र कोप करतनि तऽ के बचात गोपी सबके? आब यदि महाराज राक्षस सब आबि जायत तऽ के रक्षा करत अहाँके गायके? ई जाके करुण पुकार केलखिन कि ओते भगवान साक्षात प्रगट तत्क्षण गोपी सबके महाराज हृदय से लगेलखिन। आ एते काल उद्धव जी के की कहलखिन, हमरा बुते नहि गेल हैत, अहाँ चलि जाउ, जाके कनि मोनके मोड़ि देबै, हमरा बुते केना हैत, गेल जायब तऽ फँसि जायब। तऽ ज्ञानीके अर्थमे मनमे तऽ भगवान ओतहि टा छथिन, लेकिन भगत के मन में भगवान सर्वत्र छथिन। हरि व्यापक सर्वत्र समान, हरि व्यापक सर्वत्र समान, प्रेम ते प्रगट होहि मैं जाना, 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 प्रेम ते प्रगट होहि मैं जाना। तखन महाराज उद्धव जी के अभिमान टूटलनि, कहलखिन एहि धरती पर गोपी सामान्य व्यक्ति नहि छथि, हुनकर शरीर धारण कने सामान्य बात नहि छै महाराज। ताहि दुआरे आसाम हो चरण रेणु जुषाम हम श्याम वृंदावने किमपि गुलमलतौषधीनाम। उद्धव जी भगवान से वरदान मांगे छथिन राधा रानी से, हमरा वृंदावन में बसा लिअ, भले गाछ वृक्ष में जन्म दऽ देब, लेकिन हम एतऽ से नहि जाबा। भगवान कहलखिन से किया, हमरा लगमे नहि रहबै ना, अहाँ ओतऽ छियै नहि, अहाँ तऽ छियै जतऽ गोपी छै ततऽ, तैं अहाँके प्राप्ति करबाके तुम वृंदावन में रहब, दोसर ठाम जेबे नहि करब। भगवान कहलखिन पहिले चलू, लीला करबाके बहुत रास, अंत में अहाँ वृंदावन में आबि कऽ रहब। तैं उद्धव जी के सेहो मृत्यु नहि भेलनि श्राप भेलाके बादो। महात्मा के श्राप पड़लनि यदुवंशी पर में, लेकिन उद्धव जी नहि मरलथि, वज्रनाभ नहि मरलथि, कियाकि वज्रनाभ के जे दादी छथिन जाम्बवती, ओ राधा रानी के बड सेवा केने रहथिन। कुरुक्षेत्र में जखन ओतऽ पूर्ण सूर्य ग्रहण लगले तऽ जामवती जखन सेवा केलखिन बहुत राधा रानी के, तऽ राधा रानी कहलखिन जामवती जी अहाँके वंश नष्ट नहि हैत। तैं वज्रनाभ अंतिम राजा छथिन जिनका मथुरा में आबि राज्याभिषेक भेलनि। अर्जुन लऽ के एलखिन हँ वज्रनाभ के, हुनकर मौत नहीं भेलनि, उद्धव जी के मौत नहीं भेलनि, सात्यकी के मौत नहीं भेलनि। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तो भगवान एहि तरह उद्धार केलखिन हँ। हमर महाराज हमर जरासंध कंस महाराज के ससुर के जखन पता चलनि हमर जमाय मारल गेलथि, ओ जरासंध 17 बेर आक्रमण केलखिन हँ, मथुरा नगरी पर परास्त भेलथि। 18 बेर में भगवान रणछोड़ भऽ गेला। बोले प्रेम से रणछोड़ भगवान की जय। भगवान मुचकुंद जी के हाथे काल जवन के मरवा देलखिन। अपने समुद्र तट पर एला, द्वारकापुरी के निर्माण करवेलथि। विश्वकर्मा जी के द्वारा बलराम जी के ब्याह करेलथि रेवती से, रेवती रमण भऽ गेलथि बलराम जी। और अपन विवाह भगवान के रुक्मणी जी के संग भेलनि, जे विदर्भ नरेश के बेटी रुक्मणी जी छियै। परीक्षित जी पुछलखिन केना ब्याह भेलनि से हमरा कहू। कहलखिन महाराज राजा सीत भीष्म को नाम विदर्भाधिपतिर्भवान तस्य पंचा भवन पुत्रा कन्या काच वरानना। विदर्भ नरेश राजा भीष्मक जे समुद्र के अवतार छियै आ समुद्र के बेटी छथिन रुक्मणी जी, मने लक्ष्मी जी साक्षात। लक्ष्मी जी नारायण से प्रेम करै छथिन, ई तऽ महाराज सर्व सिद्धांत निष्पन्न बात छै, सर्वविदित छै। रुक्मणी जी के प्रेम द्वारकाधीश से छै, लेकिन रुक्मणी जी के भय रुक्मी एक नंबर के लंपट आतंकवादी ओ घोषणा कऽ देलकै हमर बहिन के ब्याह हेतै शिशुपाल से। आ शिशुपाल डकैत, डकैतक सरदार, आतंकवादी, राक्षस राज। शिशुपाल के छियै तऽ जे रावण छलथि सएह शिशुपाल छियै। रावण के जखन विनाश केलखिन, अब तेसर जन्म छियै, ब्याह तऽ ठीक भऽ गेलै। तऽ रुक्मणी जी बड़ा कष्ट में व्याकुल भऽ कऽ कनैत रहथि। तऽ कुल पंडित जे छथिन हिनकर राज्य पुरोहित, ओ देखलखिन कानैत। ओ एलखिन रुक्मणी जी लगमे, किया कानै छी अहाँ, कहू कोन दुख अहाँके? एना एना गुरुजी दुख है, पत्र लिख के दिअ। 7टा श्लोक में पत्र लिख के देलखिन। राताराती लऽ के गेलखिन भगवान लगमे द्वारका। भगवान बड स्वागत केलखिन ब्राह्मण देवता के। घटक के लोग बेसी मानदान करते हैं, सुनै छै लोग घटक अबै छै तुरंत तुरंत ठंडा लाबऽ, तुरंत मिठाई लाबऽ, ई लाबऽ, कियाकि घटके पर दारो मदार छै। घटक पर प्रसन्न तऽ बियाह चट मंगनी पट बियाह। भगवानो खूब मानदान केलखिन, कियाकि भगवान बुझै छथिन बियाह तऽ इएह करेतथि। पत्र देखलखिन, पत्र बड़ा सुंदर पत्र छै। रुक्मणी जी लिखे छथि, श्रुत्वा गुणान भुवन सुंदर शृण्वताम ते निर्विश्य कर्ण विवरे हरतुंग तापम रूपम दृशाम दृशिमताम अखिलार्थ लाभम त्वज्जच्युता विशद चित्रम पत्रपम में। ओहि पत्र में अपन प्रेम के बात सबटा, अपन त्याग, अपन तपस्या, अपन अनुनय विनय सब किछु लिखलखिन। हमरा स्वीकार करू, अहाँ बिना हम दोसर के संग विवाह नहि कऽ सकै छी। जाहि दिन से नारद जी हमरा शिक्षा दीक्षा देलथि ताहि दिन से हम अहाँ से प्रेम करै छी। हमर गुरुजी हमरा कहने रहथि जे अहाँके विवाह हुनके संग हैत। हम क्षत्रियानी छी, अहाँ स्वीकार करू हमरा। हम शिशुपाल के संग नहि कऽ सकै छी, भले प्राण के त्याग करऽ पड़े मंजूर है, लेकिन हम ओकरा से विवाह नहि करब। काल्हि हम जेबै पार्वती मैया के पूजा करे के लेल मंदिर, तखने हमर अहाँके भेंट घाट भऽ सके और दोसर कोनो ऑप्शन नहीं है। एहि तरह सब बात लिख देलखिन। भगवान कहलखिन ब्राह्मण देवता रेस्ट करबै कि चलबै? नहीं चलू, चलू विदा हो। राताराती विदा भेलै। बलराम जी के भनक लगलै, अरे हमरा बिना कहने चलि गेलै। बलराम जी पाछू पाछू सबटा सेना के लऽ गेलखिन। भीष्मक नरेश के जखन पता चलनि तऽ बड़ा स्वागत केलखिन भगवान के। मोने मोन भगवान से जे एहन बर हमर बेटी के होइता है, लेकिन पता नहीं बेटा के चक्कर में फसल छी। मोने मोन भगवान विधाता से प्रार्थना केलखिन। प्रातः काल पार्वती जी के पूजा करे रुक्मणी जी गेलनि और वह अवसर पर सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। भगवती के जखन पूजा करैत रहथिन सांगोपांग, वह काल में भगवान पहुंच गेलखिन मंदिर पर में। और खेल खेल में महाराज हजारों सेना, चारू दिस से चतुरंगनी सेना, तकरा भेदन करैत भगवान रुक्मणी मैया के रथ पर बैसा के लऽ के विदा भऽ गेलखिन। लेकिन जाइत जाइत भगवान शंख बजा देलखिन, जब चोर के हम वृंदावन में छोड़ दिलहुँ, अब चोर नहीं करब, अब तो चोरी नहीं होगी, बरजोरी होगी। रुक्मणी के भाई एलखिन युद्ध करे तऽ भगवान सबटा अस्त्र शस्त्र काटि देलखिन। आब मारे के लेल चक्र सुदर्शन के आदेश केलखिन। रुक्मणी जी कहलखिन ई उचित नहि भेल अहाँके। से किया? ई सार छियै तऽ अहाँके सार के वध केनाइ उचित नहि। योगेश्वरा प्रमेयात्मन देव देव जगतपते हंतुम नारहसि कल्याण भ्रातरम ने महामुज, हमर भाय के नहीं मारियो। भगवान छोड़ देलखिन, आधा केस आधा दाढ़ी मोछ काटि के सार के छोड़ देलखिन। बलराम जी उमर से लए तऽ पूरा केस दाढ़ी मोछ काटि देलखिन। नहि नीक लगै छी कुटुम्ब, एहन मुँह लग कतऽ जायब, चलू जाके ब्याह तियाह देखब। ओकरा बड़ा कष्ट भेलै बेचारा के, अपनो गाम नहि गेल, अलगे से गाम बना लेलक, वापस नहि गेल। इम्हर जखन द्वारकापुरी एलखिन, इम्हर शिशुपाल इत्यादि के संग बलराम जी सबके भयंकर युद्ध भेलनि, सबके परास्त कऽ देलखिन। इम्हर बड़ा धूमधाम से ज्योतिषी जी जे मुहूर्त देलखिन, ओहि शुभ मुहूर्त में भगवान के रुक्मणी मैया के संग बड़ा धूमधाम से विवाह भऽ रहल छै। समस्त देवता से उपस्थित भेलखिन ओहि बरियाती में और साक्षात देवर्षि नारद जी रुक्मणी मैया के विवाह करा रहल छथिन। पानी ग्रहण संस्कार भगवान के भेलनि, सब देवता से पुष्प बारिश कऽ के भगवान के स्वागत केलखिन। आओ मेरी सखियों मुझे मेहंदी लगा दो, मेरी सखियों मुझे मेहंदी लगा दो, मेहंदी लगा दो मुझे ऐसी सजा दो, मेहंदी लगा दो मुझे ऐसी सजा दो, मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना जय जय। मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना। ऐसी पहनू चूड़ी जो, ऐसी चूड़ी जो कबहू न टूटे, ऐसा बर दुल्हा जो कबहू न रूठे, ऐसा वर दुल्हा जो कबहू न रूठे, ऐसी ओढ़ चुनरी जो रंग नाही छूटे, चुनरी जो रंग नाही छूटे, प्रेम का धागा जो कबहू न टूटे, प्रेम का धागा जो कबहू न टूटे, आज मेरी मोतियों से मांग सजा दो, आज मेरी मोतियों से मांग सजा दो, सदगुरु बुला के कन्यादान को करा दो। सदगुरु बुला के कन्यादान को करा दो। एक बार सब बच्चे प्रेम से हाथ से ऊपर उठा के कहीं भगवान के ब्याह के लिए ताली बजा दियो। मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना, मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो। राधे। बांध के घुंघरू में उनको रिझाऊंगी, बांध के घुंघरू में उनको रिझाऊंगी, लेके एक तारा में श्याम श्याम गाऊंगी, के एक तारा में श्याम श्याम गाऊंगी, आज मेरी सदगुरु बुला के मुझे डोली में बिठा दो, सदगुरु बुला के मुझे डोली में बिठा दो, मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना, मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण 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 राधे राधे श्याम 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 राधे राधे, मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना, मुझे श्याम सुंदर की दुल्हन राधे। दुल्हन बना दो, बना दो दुल्हन बना दो, बना दो दुल्हन बना दो, बना दो दुल्हन, मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो। बोले ब्रह्म से भक्त वत्सल भगवान की जय हो। वृंदावन में हरिलाल की जय हो। द्वारकाधीश सरकार की जय हो। एहि तरह महाराज भगवान के रुक्मणी मैया के संग बड़ा धूमधाम से ब्रह्मादिक देवतागण को उपस्थिति में साक्षात देवर्षि नारद बाबा के अध्यक्षता में आचार्यत्व में भगवान के बड़ा धूमधाम से विवाह संपन्न भेलै। तो प्रेम से कहियो रुक्मणी बल्लभ भगवान की जय हो। दुल्हा दुल्हन सरकार की जय हो। आज के आनंद की जय हो। जय जय श्री राधे श्याम महाराज की जय। जय कला माँ सब बिगजी रहले बियाह भेलन भगवान के हड़बड़ायब ने की बरियाती सरियाती सब जय काल में बिगजी भेटत। एहि तरह भगवान के विवाह के पश्चात रुक्मणी मैया के कोख से प्रद्युम्न जी महाराज के जन्म भेलनि, जे प्रद्युम्न जी के सोरिये घर से चोरा लेलखिन शंबरासुर। लेकिन ओ तऽ काल छथिन महाराज, माछक पेट में गेला के बादो मौत नहीं भेलनि हुनकर। और जखन ओ माछ गेलै बिकाय के लेल शंबरासुर के राजधानी, महाराज प्रद्युम्न जी ओते काटल गेलै निकलखिन। और कटला पर में महाराज हुनकर रक्षा केलखिन कामदेव के पत्नी रति महारानी। साक्षात कामदेव से प्रद्युम्न जी महाराज महादेव के श्राप से जर के राख भ गेल रहे। तो जब जदुवंश कृष्ण अवतारा होई है हरण महामहि भारा, कृष्ण तनय होई है पति तोरा, अब बचन अन्यथा हो ही न मोरा। आयो कामदेव सम्रासुर के मारे के लिए प्रद्युम्न बनि गेलखिन। सम्रासुर के वध कलनि, हिनकर पुनः विवाह भेलनि महाराज। दोसर विवाह भगवान के जामवती के संग भेलनि, जामवंत जी के पुत्री के संग। सत्राजित के सूर्य भगवान शमंतक नाम के मणि प्रदान केने रहथि, और ओहि मणि के पहिर के जखन सत्राजित के भय प्रसेन जीत गेलै शिकार खेलाय के लेल, तो सिंह प्रसेनम अवधीत सिंहो जाम्बवताहतः सुकुमारक मारोदीस्तव्येक शमंतक। समय का अभाव है, तो संक्षिप्त करे विषय वस्तु को स्पष्ट करे चली छी स्पर्श करे। समंतक मणि के कारण प्रसेन जीत मारल गला, सिंह मारि देलखिन, सिंह के जामवंत जी मारि देलखिन, भगवान के कलंक लागि गेलै। कियाकि भगवान एक दिन कहि देने रहथिन मणि दऽ दियौ नाना के, नाना जी के दऽ दियौ मणि, या नहीं राखू। तैं सबके भेलै जे भऽ सकै वएह नहीं तऽ लोभ के कारण मरवा देलखिन। तो भगवान गला जंगल में जाके देखलखिन, जंगल गला तो 28 दिन तक युद्ध भेलनि जामवंत जी महाराज के संगे। और एतेक दिन तक महाराज उपतस्तुम महामायाम दुर्गाम कृष्णोपलब्ध। जखन लोक सब एतऽ द्वारकापुरी में पता चले कृष्ण नहीं अला वापस लौट के, तो बस देव देवकी के बड़ा चिंता भेलनि। तो देवर्षि नारद बा के मुंह से देवी भागवत के कथा 9 दिन तक सुनलथि। और इमर भगवान जखन जामवंत जी संगे भयंकर युद्ध भेलनि तखन हुनकर मन शांत भेलनि। और भयंकर जखन शरीर पर पीड़ा भेलनि तखन ओ चिन्हलखिन ई साक्षात भगवान छियै। तखन अपन जामवती बेटी सहित सत्राजित वाला ओ मणि सेहो प्रदान कऽ देलखिन। भगवान के जामवती सने बियाह भेलनि। सत्राजित के मणि लौटा देलखिन तो सत्राजित अपन बेटी सत्यभामा से भगवान के विवाह करा देलकै। ई 3 टा भगवान के बियाह भेलनि। 4म बियाह भगवान के जमुना मैया से भेलनि। 5म विवाह भगवान के मित्रविंदा नामक राजकुमारी से भेलनि, जो उज्जैन देश के राजा के बहिन रहथिन। 6म विवाह कौशल देश के राजा नग्नजित के बेटी नागनी जीती से भेलनि। 7म बियाह भगवान के सुरतकीर्ति नामक दीदी के बेटी भद्रा से भेलनि। 8म विवाह लक्ष्मणा नाम के राजकन्या से भेलनि। एहि तरह भगवान के 8टा बटरानी छथिन। और 16,100 राजकुमारी के भौमासुर नामक राक्षस बंदी बना के रखने रहथिन। तो भगवान भौमासुर के वध क के 16,100 राजकुमारी के बंदी गृह से मुक्त केलखिन। सब गोटे एक स्वर में कहलखिन अहाँ हमरा संगे बियाह करू, कियाकि हमर इज्जत के रक्षा अब के करत। तो भगवान सबके संगे एक मुहूर्त में 16,100 रूप धारण क के भगवान विवाह क लेलथि। भगवान के पौत्र के नाम छनि अनिरुद्ध जी। अनिरुद्ध जी महाराज बड़ा सुंदर रहथिन। बाणासुर के बेटी उषा के प्रेम भ गेलनि, चोरा के लऽ के चलि गेलखिन हिनका अनिरुद्ध जी के। बाणासुर के पता चललै तऽ बंदी बना के जेल में दऽ देलखिन। अब पता चलनि भगवान, भगवान युद्ध केलखिन। युद्ध करे लेलखिन तऽ बाणासुर के रक्षा करे लेल महादेव एलखिन, कियाकि महादेव के परम भक्त। अब इमर महादेव इमर कृष्ण भगवान, बड़ा भयंकर युद्ध भेलै महाराज। तो भगवान एक बाण में महादेव के सुता के आ बाणासुर के जे 1000 भुजा रहे से 996 टा भुजा काटि देलखिन। 4 टा बचले ओकरा। महादेव फुरफुरा के उठले, दे एना नहीं करियो सरकार, ई बाणासुर प्रहलाद जी के पोता बलि के बेटा छथिन, अहाँ वचन देने छियनि, अहाँके वंशक ककरो मारब नहीं। भगवान कहलखिन मारे कहाँ छियनि, अहीं के वचन के पूरा कऽ रहल छी हम, अहीं एकरा श्राप देने रहियै तोहर गट्टा काटे वाला क्यों आबि जेथुन। आब कहू तऽ एहि तरह भगवान कृष्ण और भगवान शंकर के युद्ध के जे केओ कथा के स्मरण करै छथि हुनका पराजय नहि होइ छनि। राजा नृग के जे दान कैल वस्तु दान कऽ लेने रहथि तऽ गिरगिट बनि कऽ द्वारकापुरी में रहथि, तऽ भगवान एहि गिरगिट के सेहो उद्धार केलखिन हँ और जगत के शिक्षा देलखिन हँ जे ककरो संपत्ति ककरो धन वस्तु के आशा नहि करी। स्वदत्ताम परदत्ताम वै यो हरेच वसुंधराम, ककरो संपत्ति के हरण नहीं करी, ककरो जमीन के आशा नहीं करी, ककरो धन के आशा नहीं करी, अपना जतनी भेटे परिश्रम से उतनी में जीवन निर्वाह कर ली। सुदामा जी के तुम्हारा दुओ धूर नहीं रहे तैयो जीवन निर्वाह कर लेलथि। आ जखन देबाक रहनि भगवान के तो भगवान द्वारकापुरी से बेसी दऽ देलखिन। यदि दोसर के वस्तु के हरण करबै अहाँ तो भगवान गिरगिट बना देता, एहन व्यक्ति के गिरगिट बनऽ पड़ै छै। ताहि दुआरे भगवान सबके शिक्षा देलखिन। एकटा पौंड्रक नाम के रहे राजा, ओ महाराज नकली मुंह कान बना के कृष्ण सनक आ घोषणा कऽ देलकै असली कृष्ण तऽ हमही छी। भगवान कहलखिन देखियौ हमरा बुते डुप्लीकेट अपन नहीं बना भेल, हमर डुप्लीकेट बनि गेलै। देखियौ अब ये लोग के ठकते, भगवान के डुप्लीकेट बनि के छद्म रूप बना के लोग के ठकै छै ने लोग, महात्मा के वेश बना लेलक जाके ठकि लेलक, लोग विश्वासो कऽ लै छै। तऽ भगवान ओहि पौंड्रक के वध कऽ देलखिन। पौंड्रक के सहायता करै लए काशी नरेश एलखिन जे महादेव के परम भक्त रहे, लेकिन भगवान ओकरो वध कऽ देलखिन। काशी नरेश के किया ने मदद केलखिन महादेव? कियाकि जे धर्मद्रोही छै तिनकर मदद भगवान महादेवो नहि करै छथिन। ताहि दुआरे धर्मद्रोही नहि बनी। आगू के प्रसंग में महाराज बलराम जी गेलथि वृंदावन, तो द्विविध नामक बानर के संहार केलथि। इमर महाराज दंत वक्त्र विदुरथ इत्यादि सब जे राक्षस रहे तकर संहार भगवान केलथि। आ राजसु यज्ञ के अवसर एलै, पांचों पांडव के इच्छा भेलनि राजसु यज्ञ करी, तो अर्जुन भीम के लऽ के संग में पटना आबि के भगवान भीम के हाथे जरासंध के वध करवा देलखिन। जरासंध के मृत्यु के बादे महाराज राजसु यज्ञ भऽ सकै छलै। भगवान के जखन यज्ञ में पूजा होइत रहनि, सबसे पहिलुक पूजा अग्र पूजा गोविंद के, तो शिशुपाल के नीक नहीं लगलै जे एकर पूजा किया हेतै, ई सब दिन गाय चरेलक और हिनकर पूजा हेतनि गारि पढ़ऽ लगलनि। तो भगवान तो वचन देने छथिन 100 अपराध तक क्षमा कऽ देब हम, जाकि 100 गारि पुरलै भगवान चक्र सुदर्शन जाके गर्दन काटि देलखिन। भगवान राजसु जग पूरा केलथि। इंद्रप्रस्थ के शोभा देख के दुर्योधन के मन में द्वेष आबि गेलै। ओ महाराज धृतराष्ट्र के पैर पकड़ के कानऽ लागल, बाबूजी अगर अहाँ पांचों पांडव के नहीं बजेबनि, जुआ खेलायल तऽ राति में जहर खा लेब। बेटा के मुंह में धृतराष्ट्र आज्ञा दऽ देलखिन। आ धर्मराज तऽ धर्मराज छै, यदि श्रेष्ठ व्यक्ति आज्ञा दऽ देलथि तऽ जे दऽ देलथि से कऽ ले। तऽ महाराज जुआ खेलाय लेलखिन, जाहिके कारण हुनकर धन संपत्ति द्रौपदी तक के दांव पर लगा देलखिन। जुआ एहन भयानक चीज छियै जे धर्मराज युधिष्ठिर तक के बुद्धि के हरण कऽ लेलकै तऽ हमर अहाँके केना नहि हरण करत, कियाकि जुआ में कलयुग छथि। तैं भूलो चूक से जुआ नहीं खेले, दारू नहीं पीबी, पर स्त्री के संग नहीं करी, कोनो जीव के हत्या नहीं करी। ई 4टा चीज पर अगर कंट्रोल कऽ लेलहुँ तऽ हम अहाँ भवसागर से पार होइमे केओ नहि रोकि सकै छै। और ई 4 गो चीज के अहाँ सेवन कऽ रहल छी, कतबो राम राम करबै तऽ कल्याण होइवला नहीं है। तऽ एहि तरह महाराज जखन पांचों पांडव 13 वर्ष वनवास भोग केलथि, एलखिन संपत्ति मांगे ले, तो दुर्योधन कहलखिन सूचिकाग्रेण दातव्यम बिना युद्धेन केशव। भयंकर युद्ध भेलै महाभारत, जाहिमे 100 परिवार दुर्योधन मारल गेल। अंतिम दिन एलखिन महाराज तीर्थ यात्रा करैत बलराम जी, या बंद करू मैर, दुनू हमर दुनू चेले छिया, बंद करू। भगवान कहलखिन चेला के सुधारल भेल। जखन द्रौपदी के दांव पर लगा देलकै, द्रौपदी के चीर हरण करैत रहनि, ते काल में कहलिए एको बेर जे दुर्योधन पापी है, और आइ एलिए हम बीच में पंचायती करे के लेल। पंचायती होइ छै शुरू से लास्ट में नहीं होइ छै पंचायती। हाँ, तैं जहिना एलहुँ तीर्थ यात्रा के तहिना जाओ तीर्थ यात्रा करे ले, कियाकि भगवान के तऽ महाराज धरती के हल्लुक करबाक रहै। भगवान हल्लुक कऽ देलखिन, दुर्योधन के मौत भऽ गेलै महाराज। ओहिके बाद बाग आगी के घटना की क्रम छै तते से कथा तऽ चालुए भेलै, सब सुनिए रहल छी, जतऽ से परीक्षित जी महाराज के जन्म भेलनि। सुखदेव जी महाराज पूछै छथिन, आब हम कोन कथा अहाँके सुनाबी से हमरा कहू। राजा परीक्षित प्रश्न केलखिन जे जै मित्र सुदामा जी के नाम अहाँ कहलियै, हुनकर कनि कथा हमरा सुना दिअ। सुदामा जी जखन गुरुकुल से पढ़ि के गेला तखन हुनकर जीवन यापन केना चललै, ताहि दुआरे बीच में सुदामा जी कथा सुनेलखिन। कृष्ण श्यासीत सखा कश्चित ब्राह्मणो ब्रह्मवित्तमा विरक्त इंद्रियार्थे सुप्रशांतात्मा जितेंद्रिय। सुदामा जी परम भक्त छथि भगवान के, गृहस्थ रहितो ओ कोनो भी वस्तु के बटोरि के नहि राखै छथि। हुनकर जीवन के सिद्धांत छनि जे मानव जीवन भेटल है भक्ति करे के लेल, जे प्रेम से भेट जाइ छनि ओ भोग कऽ लै छथि भगवान के भोग लगा के, लेकिन हाय हाय नहि करै छथि। भजन कीर्तन संकीर्तन हुनकर जीवन के एकटा उद्देश्य छनि, मूल उद्देश्य। लेकिन गरीबी छनि। पत्नी जखन बड हुनका से निवेदन केलखिन जे अहाँ तऽ कहुना के रहि जाइ छी, लेकिन हमर बच्चा सब भूखल रहे, एकादशी के नाम लगा लगा के अपन बेटा के हम कहुना के मोन के मोड़ के राखे छी, अहाँ किया नहि गेलियै बच्चा के पोसै में की मेहनत होइ छै। हे नाथ, यदि अहाँ के कनियो अपन एहि पत्नी पर में दया लगैया तऽ अहाँ जाउ द्वारकाधीश लग, कियाकि हमरा पता है कि हुनकर दर्शन कला मात्र से सब पाप ताप नष्ट भ जाइ छै। हमर जै जीवन के दुर्भाग्य ते हमरा घर में अन्न नहीं है, धन नहीं है, अहाँके तो भजन के अलावा किछु नहीं फुराइए, लेकिन एकटा माय के लेल अपन बच्चा के पोसनाइ बड़ा कठिन छै, तैं अहाँ जाउ, हमर बात के मानू। तखन 4 मुट्ठी चाउर लऽ के सुदामा जी द्वारकाधीश से भेंट करे के लेल द्वारकापुरी गेलै। द्वारकापुरी में भगवान भव्य स्वागत केलखिन हैं। देखा द्वार सुदामा ही आवा आहो सिया देखा द्वार सुदामा ही आवा आहो सिया। अति अनुराग हृदय तब छावा आहो सिया राम। अति अनुराग हृदय तब छावा आहो सिया राम। सादर लाए पलंग बैठावा, सादर लाए पलंग बैठावा। अति अनुराग हृदय तब छावा, अति अनुराग हृदय तब छावा। चरण धोए जल शीस चढ़ावा, चरण धोए जल शीस चढ़ावा। नाना भांति भोजन करवा, विविध भांति भोजन करवा। द्वारकाधीश सरकार जखन देखलखिन हमर मित्र एलथि हन, तो देखी दुसुदामा की दीन दशा, करुणा करके करुणा निधि रोए। हाय महादुख पायो सखा, तुम आए किते न किते दिन हो। ऐसे बिहाल विवायन से पुनि कंटक जाल लगे पुनि जोए। पैर में बेमा फाटल छै, धोती फाटल छै, वस्त्र फाटल छै, शरीर में मांस नहीं छै, हड्डी मात्र के ढांचा छै, माथा पर पगड़ी नहीं छै, शीश पगान झगा तन में, प्रभु जाने को आही बसे कही ग्रामा, धोती फटी सी लटी दुपटी और उपाय उपान हको नहीं सामा। पैर में खराम पहिरता तकर सामर्थ्य नहीं छै। द्वार खरो दुज दुर्बल एक रहियो चकिसो बसुधा अभिरामा, पूछत दीन दयाल को धाम बतावत आपन नाम सुदामा। सबसे पूछे छथिन हमर परम मित्र द्वारकाधीश के घर कोन छियै। भगवान के कतेक दया लगलनि, कष्ट भेलनि, भगवान काट के निकालि देलखिन सबटा के दांत लग। ऐसे बिहाल बिबायन, बिबायन मने बेमे, पुनि कंटक जाल, कांट नहीं गरल छनि, कांटक जाल पैस गेल छनि, कंटक लाल जाल लगे पुनि जोए एक एकटा के बाहर केलथि। अब पानी परात को हाथ छुओ नहीं, नयनन के जल से पग धोए। एहन ब्रह्मण्य भक्त छथि भगवान, ब्रह्मण्य देव कहल जाइ छनि भगवान के। एहि सृष्टि में भगवान कहै छथिन ब्राह्मण से श्रेष्ठ कियो नहीं छथि, जगत से श्रेष्ठ भगवान छथि, लेकिन भगवान अपना से ऊपर ब्राह्मण को पदवी देने छथिन, दर्जा देने छथिन। तैयो ब्राह्मण देवता के चरण धो के भगवान चरणामृत के पान करै छथि। रुक्मणी जी चिन्है छनि हुनका, ई हमर परम मित्र छथि, हम संगे संगे गुरुकुल में पढ़ैत रही। हमरा याद है एक बेर हम सब गेल रही लकड़ी आने के लेल, भयंकर बरखा आबि गेलै, ओ बरखा नहीं रहे, प्रलय रहे। हम सब गाछ पर चढ़ि गेलहुँ दुनू गोटे, हमर ई मित्र सुदामा जी भरि राति अपन धोती खोलि के हमरा झाँपि के रखलथि। सुदामा जी सोचै छथिन हमर कन्हैया जी के कहीं पानि से सर्दी नहीं भऽ जाए। अपना देह पर पानि पड़ैत रहि गेलनि, लेकिन सुदामा जी भगवान के पानि नहीं पड़ऽ देलखिन। तऽ तखन कहबै जे सुदामा जी के एतेक कष्ट, सुदामा जी जैन से कष्ट लेने छथिन। ओ चाहै छथिन हमर जे जीवन के भार है, कर्जा है, उतरि जाए। जीवन के भार छियै, कर्जा छियै मानव शरीर। ई मानव शरीर बड़ा दुर्लभ छै, कर्जा लऽ के भेटल है, एकर दिन राति सुइद चलि रहल है। भगवानक सुइद बड खराब। संसारक व्यक्ति अहाँके छोड़ियो देत, भगवानक सुइद की छनि तऽ फेर से 84 लाख चोरी में चक्कर काटू अहाँ। यदि एहि जीवन भजन के कोटा नहीं पूरा भेल। मुचकुंद जी महाराज के कथा बीच में संक्षिप्त करऽ पड़ल हमरा। मुचकुंद जी सूर्यवंशक राजा, देवता के सहायता केलखिन, कहलखिन मांगू वरदान की लेब, अहाँ बड सहायता केलहुँ, तऽ हमरा सुतै के वरदान दिअ, जे हम जे सूती तऽ हमरा केओ जगावे नहि, आ जगावे तऽ जरि कऽ राख भऽ जाय। तऽ भगवान जखन 18 बेर जरासंध से भगलथि तऽ मुचकुंदे जी से भेंट करा देलखिन काल जवन के, ले अपन पीताम्बरी ओढ़ा देलखिन, अपने नुका गेला। जखन अस्त्र शस्त्र छै तऽ मारि केना करबै? ओकरा भेलै या कृष्ण छी, मारलकनि तऽ ओ उठि कऽ तकलखिन, जरि कऽ राख भऽ गेलै। तऽ भगवान के दर्शन भेलनि मुचकुंद जी के। सतयुग के राजा, त्रेता के राजा, सोचियो कोन कतेक उर्दा वाला राजा। अपना सबके तऽ गारंटी नहि जे 50 वर्ष में जायब कि 60 में जायब कि 70 में जायब, आ ओहिसँ बेसी सोचबो नहि करियौ। अजुका युग में 70 से बेसी क्रॉस करे के विषय में नहीं सोचियो, दुर्गति भऽ जाइ छै। ओ युग नहीं रहे नून तेल रोटी वाला युग, मरुआ रोटी वाला युग। आब जे युग छै ताहिमे अहाँ देख लियौ कखन लोग चलि जाइ छै। विज्ञान के युग छियै, ततेक ऊपर उड़ि रहल छै जे उड़ि जाइ छै, कखन उड़ि जाय। उड़ जाई सुगना लौट के ना आई, यहाँ रह जाई महल अटारी हो, तोता खोता छोड़ के जाए के पड़ी। काहे माया में भुलाइल बार तोता हो, ई खोता छोड़ के जाए के पड़ी। सगरे स्वार्थ खातिर नीमन बाउर होता हो, ई खोता छोड़ के जाए के पड़ी। यहाँ तो संबंध छे संसार के महाराज। मुचकुंद जी के जखन भगवान दर्शन दिलखिन तो भगवान डांटि देलखिन मुचकुंद जी के, ये स्तुति नहीं करू हमरा लग, आके जीवन देने रही हम सुते के लेल, आके देने रही भजन करे ले, पुरुषार्थ करे ले और उपकार करे ले, तैं हमर दर्शन कला के बादो मुक्ति नहीं भेटत अहाँके। भगवान के दर्शनों से मुक्ति नहीं छी, कथी से मुक्ति हेतै सरकार? तो फेर आओ कलयुग में जन्म लिया, भजन करू। तो मुचकुंद जी नरसी भगत बन के अलै तो वैष्णव जन तो तेने कहिए जो पीर पर आई जाने रे। आ जखन भजन केलै तखन उद्धार भेलै। ई जे सोचैत हेबै जे अखन नहीं कनी दिन का बाद भजन करब तो मुंगड़ी बाकी है, मुंगड़ी राखल छै जमराज मामा वाला सब टाल एतेक लठिया दै छथिन अहाँके जे पीठ पर चमड़ा नहीं बचै छै फेरो। तेकर समय रहे सुधरि जाओ, समय रहे तो भगवान के शरण में आबि जाओ। जहिए से सुनै छियै कथा, जेना आइ से सुनलियै तऽ काल्हि से भजन प्रारंभ कऽ दियौ। अगर कनियो लाज होइत हुए एको रत्ती, काल्हि से भजन प्रारंभ कऽ दियौ, यदि लाज होइत हुए। ई लगे लाज भऽ रहल छै ने? काल्हि से भजन प्रारंभ भऽ जेबाक चाही। हे ठाकुर जी, अहाँके शरण में छी। 5 मिनट 10 मिनट माला लिअ, माला पर जप करू। हाँ, बोलिए प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। एकटा के हनुमान चालीसा सेहो सबके भेट गेल हँ। आ देखियौ पाछू में बिन पढ़े वाली सब सेहो मारि करैत रहे, हमरो एकटा, हमरो एकटा। आ कतेक पढ़तै सब बुझै छियै। कनि हमर पोता लऽ दऽ दिअ। ई जे भेटल है तकरा जाके देबै, पोता के सिखेबै कवि पर। जय हनुमान ज्ञान गुण सागर। हाँ। दोसर की सुंदर कांड, वाह। अपन कांड से फुर्सत भया तो सुंदर कांड कखनो कखनो देख ले। अपन रोटी चोखा कांड से फुर्सत भए सामान लई के बड मोन व्याकुल रही छै, अपने किछु बांटि दियौ, लेकिन ओकरा के पढ़, सौंसे गाम बता लगे की बाजू, ओझा वैद कटा लगे की बाजू। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। एहि तरह महाराज सुदामा जी वर्ण सुदामा जी के विषय में वर्णन कर रहल छथिन भगवान जे हमर ई परम मित्र छियै। और जखन प्रात बने गुरुजी एलखिन, द्विजश्रेष्ठा सत्या संतु मनोरथा। हे सुदामा जी, आइ जहाँ कृष्ण के रक्षा के लिए ताहि दुआरे अहाँके आशीर्वाद दै छी जे आब बिना पढ़ने सबटा शास्त्र पुराण कंठस्थ भऽ जाय, अहाँके सब वेद वेदांग अहाँके प्राप्त भऽ जाय। ओ सुदामा जी छिया। आइ भगवान तुरंत द्वारकाधीश विश्वकर्मा जी के आवाहन केलखिन। एहि जे महाराज भौजी पठेने छथिन चाउर मुट्ठी चाउर छीन लेलखिन भगवान से। सुदामा जी कहलखिन नहि खाओ, अहाँके दांत टूटि जायत, बड़ा कठोर छै। भगवान कहलखिन सुदामा जी पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति। यदि प्रेम से हमरा एक बूंद जल, एकटा फल, एकटा फूल, एकटा पातो इनके कियो दऽ दिया तो स्वीकार है, और प्रेम से नहीं दिया तो 56 भोग का तिरस्कार है। दुर्योधन गृह मेवा त्यागो साग विदुर घर खाए। भगवान एक मुट्ठी खेलखिन महाराज, एक भुवन के सबटा संपत्ति दऽ देलखिन। दोसर मुट्ठी खेलखिन, दोसर लोक के साम्राज्य भगवान दऽ देलखिन। अब तेसर मुट्ठी भगवान खेथिन, तीसर मुट्ठी भरत जदुबर के भे कंपित मन विधि हर हर के। विधाता ब्रह्मा जी महादेव कंपायमान भऽ गेलथि। सरकार कम से कम बैकुंठो गोलोक छोड़ि दियौ जे हमसब कम से कम ओतौ जाके रेस्ट करब। सबटा तऽ दैये देलियनि सुदामा जी के, आब एहिसँ बेसी नहि दियौन सुदामा जी के। तऽ सब गोटे शरद लक्ष्मी महारानी के चरण पकड़लखिन मोने मोन। तऽ कमला बाह कहीं सिरनाई, बोली कृपा करहूँ रघुराई। कमला महारानी मने लक्ष्मी महारानी चरण पकड़ लेलखिन, बस बस आब बहुत भऽ गेलै। भगवान कहलखिन रुक्मणी जी हमर सुदामा जी बड कष्ट कटले, तैं इच्छा है जे संपूर्ण ब्रह्मांड के संपत्ति हिनका दऽ दिए और हम अपने हिनका जकाँ गरीबी में रह के जीवन यापन करी। ई दर्द के बुझबै हम जे केना लोग गरीबी में रहै छै। तैं भगवान जैन सब लीला केलखिन है। विश्वकर्मा जी गेलखिन भौजी लगमे, तो भौजी तो तेहन उदार मना छथिन, कहलखिन हमर जे घरे बना देब ताहिसँ हमरा थोड़े सुख भऽ जायत। हम गरीब, हम अमीरी में रहब और हमर दियाद बाद गरीबी में रहत तऽ हमरा नीक नहि लागत। ताहि दुआरे अगर देबाक है तो पहिले इंदिरा आवास पूरा गाम के दियौ, ताहिके बाद बाद में जाके हमर देबै। विश्वकर्मा जी कहलखिन हमरा तऽ एकेटा इंदिरा आवास के ट्रांजेक्शन पास केलखिन हँ सरकार। कहलखिन तहन चलि जाउ, नहि चाही हमरा इंदिरा आवास। इंदिरा मने लक्ष्मी जी, लक्ष्मी निवास। तखन भगवान से बात केलखिन, सरकार एना एना कऽ भौजी कहै छै। कहलखिन ए भौजी के लेल पूरा दुनिया के घर बना दियौ, गामे क्या है पूरा दुनिया में कहीं छै जतऽ तक ततऽ तक बना दियौ। पूरा द्वारकापुरी उतारि देलखिन ओतऽ, कियाकि विश्वकर्मे जी बनेने रहथिन द्वारकापुरी। तो द्वारकापुरी से सुंदर सुदामापुरी के निर्माण कऽ देलखिन। राति में लगै छनि सुदामा जी के वैकुंठे में छियै, सेवा करै छथिन भगवान चरण दबा के। और इम्हर भौजी सब जखन आबऽ लगलखिन तऽ भौजी के तऽ कमिए नहि, 16,108 एकेटा के चीज आनऽ लगलखिन तऽ ढेरी भऽ गेलै। एकेटा के माला पहिराबऽ लगलखिन तऽ सुदामा जी डूबिए गेलथि, एकटा मे तऽ हम डूबि गेल छी। आओर यदि 10टा एहन भऽ जाओ तऽ नहि डूबनाइ हेतै। इम्हर 16,108टा। भगवान कहलखिन बस भऽ गेलै, दूर से दर्शन करू, खाली करू, हमर मित्र कनि हल्लुक लोक छै, कहीं फूले में दबा के नहि हेतै, रह दियौ, बंद कर। भरि राति दुनू गोटे खूब गप सप केलथि। भोर भेला पर कहलखिन आब की विचार है, की सोचने छियै, आब जेबै, चलि जेबै, रहबै नहि? तऽ नहि नहि, जाय दिअ। सुशीला के टेंशन लागल हेतै जे कतऽ गेलथि, नहि गेलथि, केना गेलथि, जाय दिअ। भगवान कहलखिन ठीक छै, जाओ। और जखन एलखिन महाराज तऽ मंदिर देख डरे सुदामा, मंदिर देख डरे सुदामा, मंदिर देख डरे सुदामा जी। ओ जे देखलखिन विशाल मंदिर, ओ देख के डर भऽ गेलै। एते तऽ हमर कनिए टाके जमीन, कनिए टाके झोपड़ी रहै, ओहो लगे केओ लऽ लेलकै। ताबे में एलखिन सुशीला महारानी, सबटा वृत्तांत कहलखिन। सुदामा जी के से नोर बह लगलै। नूनन बतैन मम दुर्भगस्य सस्वदरिद्र समृद्ध हेतु। हमहूँ तऽ कहै छी, हमरा सनक दुर्भाग्य, हमरा सनक भाग्यहीन व्यक्ति के एतेक संपत्ति कतऽ से एलै? ई तऽ भगवान कृष्ण के परम प्रताप छियनि, जकर दर्शन हमरा प्राप्त भऽ रहल है। भगवान दर्शन देलखिन। सुदामा जी, बड कष्ट कटलियै, आब कनि प्रेम से सुख भोग करियौ। सुदामा जी कहलखिन, अहाँ की लगे, संपत्ति दऽ देलहुँ तऽ अहाँके हम भजन छोड़ि दिअ? हमरा जन्म जन्मांतर दरिद्र बना दिअ, हम दरिद्र बनै लए तैयार छी, लेकिन ई संपत्ति भोग कऽ के अहाँके भजन नहि बिसरि सकै छी, के त्याग नहि करब हम। जे केओ सुदामा जी के कथा सुनै छथि, ओ महाराज परम पद के प्राप्ति करै छथि। आगू के प्रसंग में भगवान आब चाहै छथिन जे द्वारकापुरी के जतेक यदुवंशी छथि, तिनको लऽ के चली, तऽ बहाना चाही। जेना अयोध्या के लोक के जाय के लेल भगवान बहाना बनेलखिन ने, लीला केलखिन, तहिना महात्मा सबके बजा के सांब नामक लड़का पेट में गेरुआ बहन के साड़ी पहिर के गेलनि महात्मा जी सब लग, हाथ देखियो, बेटा की बेटी? महात्मा जी दुर्वासा जी कहलखिन, नहीं बेटा नहीं बेटी, पेट में से लोहा के हर निकलतौ, वंश नाश भऽ जेतौ। लड़का गेलै लड़की बनि के देखबै लए हाथ, बेटा हेतै की बेटी? लड़का के लड़की बना के आ पेट में गेरुआ बनि के आ कहलकै, देखियौ तऽ एहि कनिया के बेटा हेतै की बेटी? दुर्वासा जी ढंग से इलाज कऽ देलखिन और वह लोहा के हर, जकरा चूर्ण चूर्ण कयल गेलै, एरंड वृक्ष बनि के संपूर्ण यदुवंशी के संहार भऽ गेलै। महाराज, भगवानो तक के स्पर्श मात्र करऽ पड़लनि, जरा नाम के बहेलिया मारलकनि पैर पर में। भगवान वह क्रम उद्धव जी के, अर्जुन के और मैत्री जी के भागवत के ज्ञान दिलखिन है। अर्जुन के कहलखिन जे हमर जतेक यदुवंशी सब मृत्यु हेतै, मृत्यु प्राप्त करतै, सभक दाह संस्कार श्राद्ध अहीं के करऽ पड़त। अर्जुन सबके पिंडदान तक केलखिन है। आ जे बचल खुचल बचि गेलै, सबके लऽ के एलखिन मथुरापुरी। मथुरा के राजा वज्रनाभ के बना देलखिन और इमर परीक्षित के राज तिलक कऽ के पांचों पांडव सेहो महाप्रयाण कऽ गेलथि। भगवान मैत्रेय जी उद्धव जी के भागवत के संपूर्ण रहस्य ज्ञान दिलखिन है, जाहिमे बसदेव जी महाराज के जे ज्ञान दिलखिन नारद जी, राजा निमि के जे नव योगीश्वर 24 टा गुरु वाला संवाद सुनेलखिन है, यदु जी महाराज के दत्तात्रेय उपाख्यान, इमर महाराज नव योगीश्वर संवाद, हंस उपाख्यान, काल जोग, कर्म जोग, भक्ति जोग, ज्ञान जोग, वैराग्य जोग, सत्संग जोग, चारि प्रकार के प्रलय, कलयुग में लोग केहन केहन हेतै, सबटा बात आगू के प्रसंग में छै। अगर ओ कथा चालू कयल जाय, 7 दिन और लागत। 7 दिन में हेबो करत कि नहीं करत, तकर गारंटी नहीं है। तो जे शुरू से सुनलिए, वह ओकर तात्विक अर्थ छियै। जे शुरू में 7 दिन सुनलिए हैं, वह संपूर्ण कथा छियै। महाराज उद्धव जी महाराज जखन अबैत रहथि खराम लऽ कऽ बद्रीनाथ धाम के लेल, तऽ विदुर जी महाराज भेटलखिन। तऽ विदुर जी से कहलखिन, जाओ, हरिद्वार में जाके भागवत सुनो। मैथिली से जाके भागवत सुन ले। और ये भागवत के की तत्व छै, अर्थ की छै? हमर जीवन भक्ति में बीते, हमर सबके जीवन भजन कीर्तन करैत बीते, यह जीवन के सात्विक अर्थ छै। करते कर्म करो विधि नाना, मन राखो जहाँ कृपा निधाना। कर्तव्य के पालन तऽ आवश्यक छै मानव जीवन में, सब कर्तव्य करू, लेकिन सबसे पहिलुक कर्तव्य छी हमर अहाँके सबके, चाहे तऽ बच्चा बैसल छी, चाहे जवान बैसल छी, प्रौढ़ बैसल छी, बूढ़ बैसल छी, एकमात्र सबसे पहिलुक कर्तव्य हमर अहाँके है जे भोरे उठैत देरी जखन नींद खुजए तऽ कम से कम 10 बेर भगवान के नाम लेला के बाद दोसर काज कर। आ भोरे उठैत देरी हेलो हेलो चालू कऽ दिया। सबसँ पहिलुक कर्तव्य छै सर्वम त्यक्त्वा हरिम भजेत, भगवान के भजन करू, स्नान आदि से निवृत्त हो तो कम से कम 10 मिनट जरूर बैस के माला जप करू। कभी माला जप केला से की हेतै? ई मन एकाग्र रहै छै, जीवन में अहाँके शांति भेटत, सुख भेटत, समृद्धि भेटत। भगवानक नाम से की नहि भेटै छै लोक? यदि अहाँ आय से आदत नहि लगेबै, अहाँ अहाँ की लगे ब्याह केला के बाद अहाँके आदत लागत? धिया पुता भेला के बाद आदत लागत? अहाँ की लगे धिया पुता के धिया पुता भेला के बाद आदत लागत? कनि अहाँ सोचि के विचार के देखियौ तऽ आत्मचिंतन कऽ के एहिके एहिके चस्का किया नहि छूटि रहल छै हमरा अहाँके मोबाइल के? कियाकि बच्चे से आदत लागि गेल छै। बच्चा खेते तखनो ओकरा मोबाइल देखबै छै लोक। सुतल रहल, कानऽ लागल तऽ माय मोबाइल दऽ देलक, ले बुआ, मेरी गैया आती है, मुझको दूध पिलाती है, देख, twinkle twinkle little star, how I wonder what you are, देख। बच्चे से देखबऽ लगै छै। स्कूल जाइ छै तऽ ओतऽ कंप्यूटर पर मे देखबै छै महाराज। प्ले स्कूल जाओ, ओतौ सबटा कंप्यूटराइज छै सबटा, बच्चा ओतौ देख कऽ अबै छै कार्टून। गामो पर आबि कऽ कहै छै कार्टून नहि देखबो तऽ खेनाइ नहि खेबो। ताहि दुआरे सुतैत उठैत अगर रातिओमे तऽ लोकके मोबाइल नहि बिसरि सकैए। ठीक तहिना यदि बचपन से भक्ति नहि करबै तऽ भक्ति याद रहत अहाँके बुढ़ारी अवस्थामे? बूढ़ भेला पर मे स्मरण शक्ति कमजोर भऽ जाइ छै, याद कम भऽ जाइ छै, आँखिके रोशनी कम भऽ जाइ छै, कान बहिर भऽ जाइ छै, ठेहुनमे बातरस पकड़ि लै छै। केना हेतै? ताहि दुआरे बच्चे से अभ्यास करऽ पड़त। एतऽ देखियौ, धिया पुता सब बैसै छै कए घंटा, मुश्किल से 3 घंटा कथा होइ छै, लेकिन 3 घंटा सरिया कऽ नहि बैस सकैए। तऽ जखन अहाँके एहि स्थिति है जे 3 घंटा अहाँ नहि बैस सकै छी, अहाँ अहाँ की लगे बाबा के उम्र में आइ काल्हिक धिया पुता के बैसल हेतै? आइ यदि एतऽ एते वृद्ध व्यक्ति बैसल छनि, ओ एहि दुआरे बैसल छथि जे हुनका बचपन सब भेल। नहि तऽ 3 घंटा के कहैया, 10 मिनट में छरपट्टी आबि जाइ छै। 10 मिनट, एकटा टांग लहेरिया सराय, एकटा टांग बरौनी, घुसका के इम्हर से इम्हर, इम्हर से इम्हर, इम्हर से इम्हर, इम्हर से इम्हर। ई अभ्यास यदि बचपन से नहि करबै तऽ केना हेतै से हमरा कहू। भगवान यदि अहाँ लगमे एता, एको घंटा कथा सुना देता तऽ कहबै ने कनि चाय पी कऽ अबै छी भगवान, माथा दुखाइए। यदि कहीं भगवान आबि गेलखिन, ओहो कलाम पेशाब लागि गेलै, आब की करबै से कहू? भगवान एलखिन 1 घंटा के उपदेश करेला, अहाँ छियै नहि होता, केना बैसल हेतै? तैं करत करत अभ्यास ते जड़मति होत सुजान। अहाँके हम एहि दुआरे नहि कहै छी जे अहाँ बाबाजी बनि जाउ कि वैष्णव बनि जाउ कि चानन कऽ लिअ कि तुलसी माला पहिर लिअ। ओ तऽ जखन अहाँ शास्त्र पढ़बै तखन बुझबै, हम कहब तऽ बुझैवला बात छै नहि। एतऽ जखन मन हेतै तखने लोक रुद्राक्ष पहिरतै, तखने त्रिपुंड करतै, तखने तुलसी के माला लेतै, तखने उर्दपुंड करतै। अगर एहि विषयमे अहाँके बुझबाक अइ तुलसी की छियै, चानन की छियै, तऽ अहाँ देवी भागवत पढ़ू। हम कतबो कहब तऽ अहाँके विश्वास नहि हैत, कियाकि हमरासँ पहिले केओ अहाँके मोनके माहुर कऽ देने है। हमरा से पैघ पैघ वक्ता सब भेलखिन ने, ओ अहाँके मोन पर बैस गेलै गप, हुनकर गप अहाँ नहि बिसरि सकै छी जे कहि के गेल छै। तऽ हम अलगसँ अहाँके नहि कहब, लेकिन बस एतनी कहब, भगवानक नाम लेलासँ अहाँके कल्याणे टा हैत, अहाँके घाटा नहि हैत। आ ओ अहाँ कोनो भी माला पर जप कऽ सकै छी, तुलसियो पर जप कऽ सकै छी, रुद्राक्षो पर जप सकै छी, पितोहिया माला पर जप कऽ सकै छी, चंदन के माला पर जप कऽ सकै छी, कमलाक्ष पर जप कऽ सकै छी, आ नहि तऽ ओनाहिए करमाला पर जप, हाथे पर मुंगरी पर कऽ सकै छी। आइ काल्हि आबि गेलै काउंटर, विनय भैया काउंटर राखै छै। काउंटर बुझलियै ने? टिपैत चलू, ओहो रहि सकै छी। यदि अहाँके लाज हैत जे नहि भाई, हम एहि पर नहि करब, काउंटर राखू, काउंटर पर बटन दबैत चलू अहाँ। आ नहि तऽ घड़ी के टाइम देख कऽ अहाँ 10 मिनट भगवान के नाम, राधे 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 राधे, सीताराम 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 सीताराम। एतऽ तऽ उल्टा जप केलखिन तऽ वाल्मीकि जी के उद्धार भऽ गेलै, और हम उल्टा जप भी तऽ उद्धार नहि हेतै। यदि अहाँ नियम पूर्वक 10 मिनट भगवान के मंगलमय राधा कृष्ण भगवान के नाम जप करब रोज 10 मिनट, अहाँ गारंटी दै छी जीवन के हरेक मनोकामना के पूर्ति अहाँके भऽ जायत, अहाँके जीवन में कतौ नहीं जाय पड़त। बोले ब्रह्म से भक्त वत्सल भगवान की। भाई से करबे राधे राधे, कनी ताली बजाओ तो सब गोटे समर्थन दे के लिए। काम करते रहो, नाम जपते रहो, वक्त यूं ही सफर का निकल जाएगा। एक न एक दिन तऽ एतऽसँ गेनाइ छै महाराज, आ सबके गेनाइ छै। क्षणभंगुर जीवन की कलिका, कल प्रातः काल खिली न खिली, रटले हरि नाम अरे मनवा, कल प्रातः समय मिली न मिली। ताहि दुआरे जहिना चेहरा पर मुस्कान है, ई मुस्कान एहिना चेहरा पर बरकरार रखबाक चाही। चाहे केहनो परिस्थिति में रही, अपन चेहरा के मुस्कान आ भगवानक ध्यान, ई दूटा चीज कखनो नहि बिसरिए। आ नहि तऽ तखन तऽ जमराज भगवान के भेंट घाट भेला पर मे सब भइए जाइ छै। ताहि दुआरे संपूर्ण कथा के निचोड़ इएह छियै, जखन समय भेटय सत्संग करू, जखन समय भेटय भगवान के ध्यान करू, लेकिन भगवान के नाम जप के लेल अहाँके समय निकालऽ पड़त, से रोज निकालऽ पड़त। आन काजमे अहाँ रोज नहि कऽ सकै छी, मंदिर रोज नहि जा सकै छी, अनुष्ठान व्रत इत्यादि रोज नहि कऽ सकै छी। कलयुगमे शरीरके ठीक नहि छै, कखनो अस्वस्थ भऽ जाइ छै। आब अहाँके बुखार भऽ जायत, सर्दी ततेक भऽ जायत, आ ओ संध्या बंदन कयल हेतै, अनुलोम विलोम करबै, नाकमे हवे नहि जेतै, नहि हेतै, नहि कयल है, शरीर अशुद्ध भऽ जाय। नाम जप अहाँ हरेक स्थितिमे कऽ सकै छी, चाहे कोनो परिस्थितिमे छी, अहाँ भगवानक नाम लऽ सकै छी। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, श्याम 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 राधे राधे। कहियो तऽ सब गोटे पाछू पाछू, राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम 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 राधे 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 राधे। या मंत्र गुरुजी दै छथिन, सबके मंत्र भेट गेल। आब एकरा आइ से काल्हि से खूब जप करबाक छै प्रेम से। बोले ब्रह्म से वृंदावन बिहारी लाल जय जय श्री राधे। एहि तरह राजा परीक्षित के परम पद के प्राप्ति भेलनि सुखदेव जी महाराज के मुखारविंद से कथा सुनि के। ई शरीर सन भंगुर छै, तक्षक नाग आबि के डसलकनि, जन्मे जय सर्व जग केलखिन, ओकरो प्रायश्चित करऽ पड़लनि। आस्तिक मुनि आबि के बंद करेलखिन, देवी भागवत सुनले तखन जाके प्रायश्चित भेलनि। एहि तरह महाराज सूत जी महाराज सौनक जी से कहै छथिन जे जीवन के सार्थक बनेबाक है तो सत्संग और भगवान के नाम, ई दूटा चीज हरदम करैत रहबाक चाही। तैं सब गोटे हाथ जोड़ के भागवत के एकटा श्लोक सब गोटे उच्चारण करी, अंतिम श्लोक के। एकरा उच्चारण कला से संपूर्ण भागवत के फल ए भगवान अहाँ के प्रदान कऽ देतै। नाम संकीर्तनम यस्य नाम संकीर्तनम यस्य सर्व पाप प्रणाशनम सर्व पाप प्रणाशनम प्रणामो दुःख शमनः प्रणामो दुःख शमन तम नमामि हरिं परम तम नमामि हरिं परम। कृष्णाय वासुदेवाय कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः। गोविंदाय नमो गोविंदाय नमो नमः। गोविंदाय नमो नमः। गोविंदाय नमो नमः। गोविंदाय नमो। जय जय श्री राधे श्याम महाराज की जय। एहि 7 दिन पर्यंत सब गोटे बड़ा प्रेम भाव से ए दिव्य भागवत सत्संग ज्ञान गंगा में डुबकी लगेलहुं। श्रीमान विनय बाबूजी के सब परिवार बड़ा तन मन धन से एतेक अपार स्नेह प्रेम और श्रद्धा भक्ति से इस सुंदर संजग के संपादन कले, ताहिके लेल सब गोटे हिनका आशीर्वाद दियौन ताली बजा के। जे ई अहिना जीवन में पुरुषार्थ चतुष्टय के प्राप्ति करैत रहे, धर्म अर्थ काम मोक्ष में लागल रहे। ई सब परिवार जे सतत हमरा लगे अपना समाज के हरेक व्यक्ति के ई प्रेमी छथि, जे हमरा समाज के अवलोकन कला से पता चलल, सबके संग शिष्टता पूर्वक व्यवहार करै छथिन, सबके प्रेमी बनि के रहै छथिन, सबके आशीर्वाद लऽ के काज करै छथि। तऽ सब गोटे एहिना हिनका आशीर्वाद भरपूर दियौन सब परिवार के, जे खूब एहिना तन मन धन से हिनका भगवान वृद्धि करथिन आ खूब एहिना यज्ञ सब करैत रहे। हाँ, खूब यज्ञ करे, नीक नीक महात्मा सबके बजा बजा के और एहिना समाज के नीक शिक्षा प्रदान करथिन। अहूँ सबके सब गोटे के बहुत साधुवाद, आभार, धन्यवाद और बहुत बहुत आशीर्वाद व्यासपीठ से, यहाँ सब एतेक समय दिलिए। हमरा सब सनक व्यक्ति के लेल, धिया पुता के लेल, हमसब अपना आपके धिये पुता बुझै छी, पढ़िते छी अखन, और ओहो में जे छै से सामान्य अल्पज्ञानी छी, अज्ञानी छी, तैं जतऽ कतौ त्रुटि भेलै ते ओकरा क्षमा करबै सबगोटे, ई बुझि के जे अपन समाजक धिया पुता छियै। हमसब तऽ ब्रह्मज्ञानी छी नहि। ई जे भागवत छथिन ई तऽ सुखदेव जी के भागवत छथिन, तऽ सुखदेव जी सनक बुद्धि भेनाइ बड़ा कठिन छै। तखन तऽ वएह हृदय में बैस के जे करा दै छथिन से भऽ जाइ छै, लेकिन जे किछु गड़बड़ भेल हेतै से हमर वाला भेल हेतै, ओ सुखदेव जी वाला नहि भेल हेतै। हंसबै दुआरे, बजबै दुआरे, अहाँके चेहरा पर मुस्कान दुआरे, किछु चुटकुला सुना दै छी, किछु कहि दै छी, ओहि दुआरे जे 4 घंटा अहाँके बैसल हुए एके रंग राखब सबके मोन तऽ नहि नीक लागत। ताहि दुआरे सबगोटे क्षमा करबै। आजो कथा के देव विश्राम दै छियनि और सबगोटे आरती में प्रवेश करै छी। समय तऽ तीव्र गति से बढ़ि गेलै हँ, नहीं चाहितो की करबै, समय बढ़ि गेलै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। और सबगोटे ठाढ़ भऽ के आरती के दर्शन। हरि का भजन करो, हरि है तुम्हारा। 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 हरि के भजन बिन, हरि के भजन बिन नाही गुजारा। हरि का भजन करो, हरि है तुम्हारा। का भजन करो, हरि है तुम्हारा। हरि नाम से तेरा काम बनेगा। हरि नाम से तेरा पाप कटेगा। हरि नाम ही तेरे साथ चलेगा। हरि नाम ही तेरे साथ चलेगा। हरि नाम लेने वाला, हरि नाम लेने वाला, हरि को रिझाने वाला, हरि को रिझाने वाला, हरि का है प्यारा। हरि का भजन करो, हरि है हमारा। हरि का भजन करो, हरि है तुम्हारा। हरि का भजन करो, हरि है तुम्हारा। हरि का भजन करो, हरि है तुम्हारा। राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। आरती करो ब्रज नारी ले कंचन थारी, आरती करो ब्रज नारी। सोहे बाम दुलारी राधिका प्यारी, आरती करो ब्रजनारी, आरती चंदन धारी, आरती करो ब्रजनारी। कुंडल छवि मोर मुकुट की, चंचल चितवन नटवर की, चंचल चितवन नटवर की, आहा चंचल चितवन नटवर, चंचल चितवन नटवर। ओ चंद्रिका चमक रही नारी, नीलांबर साड़ी, आरती करो ब्रजनारी, आरती करो ब्रजनारी, कंचन धारी, आरती करो ब्रजनारी, आरती करो ब्रजनारी, कंचन धारी, आरती करो ब्रजनारी, आरती करो ब्रजनारी, कंचन धारी, आरती करो ब्रजनारी। सिंहासन दो विराजे, लख कोटि काम छवि लागे, लख कोटि काम छवि लागे, लख कोटि काम छवि। यह रसिकन की फुलवारी, जगत लगे भारी, आरती करो ब्रजनारी, आरती करो ब्रजनारी, कंचन धारी, आरती करो ब्रजनारी। राधे कृष्णा राधे कृष्णा, हरि बोल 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 राधे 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 वृंदावन में गोकुल जी में मथुरा जी में ओम में नंदग्राम में बरसाना में गोवर्धन में उत्तरी कलौदा राधा कुंड पे राम कुंड पे उधम कुंड पे दामोदर कुंड पे रुद्र कुंड पे भैरव कुंड पे राधे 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 धनसी में यमुना तट पे कुंज गली में खान गली में गोपाल गली में शिवा कुंज में गोपेश्वर में राधा वल्लभ जी राधा रमन जी राधा दामोदर गोपीनाथ जी राधे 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 श्याम राधे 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 राधे। जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय। सब गोटे बैस के आरती ल लिअ, प्रसाद ल लिअ, तखने प्रस्थान करबे। आजो कथा के विश्राम लाइव टेलीकास्ट के माध्यम से यूट्यूब और फेसबुक पर सुनिनहार समस्त श्रोता बंधु के सब बहुत बहुत धन्यवाद, आभार, आशीर्वाद। और लाइव टेलीकास्ट के माध्यम से एक कथा के आनंद ले के लेल नटवर नारायण दास जी महाराज फेसबुक पेज के जरूर लाइक करी, फॉलो करी और यूट्यूब चैनल के सेहो सब्सक्राइब अवश्य करी, जे लाइव कथा के आनंद और भजन इत्यादि के आनंद सब गोटे घर बैसल राम कथा, देवी भागवत कथा, शिव महापुराण और श्रीमद् भागवत के कथा सब गोटे अवश्य लाइव टेलीकास्ट पर उपलब्ध छै यूट्यूब पर में। एहि चैनल के सब्सक्राइब कऽ लेबै तऽ अपना टीवी में लगा के सेहो देख सकै छी, अपना मोबाइल के माध्यम से देख सकै छी, सुनि सकै छी और मिथिला मैथिली के लेल सब गोटे सहयोग कऽ सकै छी। तो अवश्य यूट्यूब के जरूर अहाँ सब सब्सक्राइब करी। चैनल के नाम नटवर नारायण दास जी महाराज। राधे राधे। हरि ओम। जगेन जगमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेहनाकं महिमानः सचन्द यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। हरिः ॐ। ॐ सेवन्तिकावकुलचम्पकपाटलाब्जे पुन्नागजातिकरवीररसालपुष्पै बिल्वप्रभाल तुलसीदलमञ्जरे त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद। नानासुगन्धपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्ता गृहाण परमेश्वर, गृहाण परमेश्वरी। ओम एष मंत्र पुष्पांजलि समर्पयामि। ओम श्री सांग सायुध सवाहन सपरिवार भगवते श्री राधा कृष्णाभ्यां नमः। ओम भगवन्नाम स्वरूपिण्ये पुराण सम्राट श्रीमद् भागवत महापुराणाय नमः। जय जय श्री राधे श्याम राम महाराज।